भागवत निर्मल सुख मुख बिगल निगम कल्प फल विगलित निगम कल्प फल परमानंद सुधारस मैं कल लीला रति रस रस निगम आरती अति पावन पुराण। कलिमल माधानी त्रिताप निवारिणी जन्म मृत्यु भव भयारिणी सेवत सदा सकल सुख कारिणी सुनो सखी हरि चरित आरती अति पावन। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम श्याम राधे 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 कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम श्याम राधे श्याम राधे श्याम श्याम राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम श्याम। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। राधे, जय श्री राधे श्याम राधे, जय श्री राधे श्याम राधे, राधे, जय श्री राधे श्याम राधे, जय श्री राधे राधे, जय श्री राधे श्याम राधे। श्री राधे। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरवे नमः। स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ भगवत्यै श्री सरस्वत्यै नमः। ॐ हंस भगवान समारंभां श्री निम्बार्क भगवान मध्यमां अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपरां। नमः परमहंसास्वादित चरण कमल चिन्मकरंदाय भक्त जनमानस निवासाय श्री कृष्ण चंद्राय। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश सुख शौनक भीष्म दालभ्यान रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन पुण्यानि मान परम भागवता नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुस् तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नासहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। वर्णानामर्थ संघानां रसानां छंदसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याव्यां विणा न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। उलंग सिंधो सलिलं शलीलं यह शोक वहणी जनकात्मजाया, आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जने। यत्र यत्र गुणाथ कीर्तनम तत्र तत्र कृतमस्तकांजलिम बाष्पवारि परिपूर्णलोचनम मारुतिं नमत राक्षसान्तकम्। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। सिय राम मैं सब जग जानी, करहूं प्रणाम जोरी जुग पान। हरिओम तत्सत। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान का दिव्य चरण कमल के ध्यान करित बारंबार वंदन करित श्री भागवत भगवान, श्री राधा गोविंद भगवान, भवानी शंकर भगवान, गौ माता सब गोटे के बारंबार वंदन करे समुपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति सप्त दिवसीय श्रीमद् भागवत कथा अनुष्ठान के आइ तृतीय दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी। मिथिला के पावन भूमि मधुबनी मंडल के अंतर्गत खोइर परिहारपुर ग्राम में बैस के देव दुर्लभ परमहंस शिरोमणि समस्त ऋषि मुनि महात्मा के परम धन श्रीमद् भागवत महापुराण कथा के आश्रय लऽ के सब गोटे एहि दिव्य ज्ञान गंगा में डुबकी लगा रहल छी। हम निश्चित रूप से बड़भागी छी, कियाकि संसार में जखन एहि जागतिक जीव मानव के जन्म जन्मांतर कल्प कल्पांतर और युग युगांतर के सुकृत पुण्य एकीभूत जखन होइ छै, एकत्रित होइ छै, तखने जीव सत्संग के आश्रय लै छथि। अन्यथा 24 घंटा हम कुसंगे में रहै छी। परमहंस शिरोमणि श्री देवर्षि नारद बाबा कहै छथिन पद्म पुराण में, भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं च लभते पुरुषो यदा वै। भाग्योदयेन, जखन जीव के असली भाग्य उदय होइ छै, भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन, अनेक जन्म जन्मांतर के जखन पुण्य उदय होइ छै सूर्य के भांति, सत्संगमम च लभते, तखने जीव सत्संग के प्राप्ति करी छै। अज्ञान हेतु कृत मोह मदांधकार, जेना सूर्य उदय भेला पर अंधकार स्वतः नष्ट भऽ जाइ छै, ओकरा करऽ नहि पड़ै छै, ठीक तहिना सत्संग के आश्रय लेला पर पाप अपने आप नष्ट भऽ जाइ छै, अज्ञान अपने आप नष्ट भऽ जाइ छै। अज्ञान हेतु कृत मोह मदांधकार, और ई संसार के जे मोह हमरा अहाँके पकड़ि लेने ग्राह जकाँ, ओ मोह स्वतः नष्ट भऽ जाइ छै। सत्संग करे देरी मोह नष्ट भऽ जायत। जेना देह में गंदगी छै और अहाँ स्नान कऽ लेलियै तऽ साफ भऽ गेलै, स्नान करैत देरी मल समाप्त भऽ जाइ छै, ठीक तहिना सत्संग के आश्रय लैत देरी जीव के मोह समाप्त भऽ जाइ छै। और हमरा अहाँके तऽ मोहे नीक लगैया, सत्संग नीक नहि लगैया। सत्संग मोन के लगबऽ पड़ै छै। आओर कुसंगमे मोनके लगबऽ नहि पड़ै छै, अपने लागि जाइ छै। चरणामृत पीबैके लेल मोन बनबऽ पड़त। चरणामृत अहाँ लगमे अपने आप नहि पहुँचत, कियाकि ओ डेग डेग पर दोकान खोलि कऽ तऽ लोक नहि बैसल रहै छथिन चरणामृत और प्रसाद बाँटैके लेल। तऽ ओहिके समीप अहाँके जाय पड़त। ओहन पुरुषार्थ, ओहन सुकृत, ओहन पुण्य और व्यसन पदार्थ ओ डेगे डेगे भेट जाइ छै, उपलब्ध भऽ जाइ छै। तऽ मोह निशा सब सोबनिहारा, गोस्वामी बाबा कहै छथिन रामचरित मानसमे जे मोह निशा सब सोबनिहारा, हम मोह रूपी रात्रि में सुतल छी आ देखही सपन अनेक प्रकारा। अनेक प्रकार के सपना देख रहल छी भौतिक चीज के। एना होइता तऽ एना कऽ लितहुँ, रुपैआ होइता तऽ कनि दुकान खोलि लितहुँ, मकान बना लितहुँ, खेत कीन लितहुँ, गाड़ी कीन लितहुँ, नाना तरहक यत्न कऽ लितहुँ संसारके। ईमानदारीसँ कहियौ जे संसारके लेल जतेक हम अहाँ उद्यमशील छियै, तत्पर छियै, ओतेक आध्यात्म आओर धर्मके लेल नहि छियै। आत्म कल्याणोके लेल ओतेक तत्पर नहि छियै। जे हमर कल्याण हैत कि नहि ताहिसँ मतलब नहि यऽ, अपन कल्याणसँ ककरो वास्ता नहि छै। प्रपंचमे ओझरायल छी हम। एहन जीवके कल्याण कखन हेतै? तऽ जखन श्रेष्ठ सदगुरु संत के चरण के आश्रय लऽ के जीव भगवत भजन करतै तऽ अपने आप हुनकर मन ठीक भऽ जेतनि। किछु नहि करबाक छै, भजन करैत रहियौ, सत्संग करैत रहियौ। लेकिन ई एक दिनसँ नहि हेतै। ई जे चाहबै जे एके बेरमे हम तीर मारि देबै, से सम्भव नहि छै। करत करत अभ्यास ते जड़मति होत सुजान। ई एक दिन का चीज नहि छियै। भगवानो कहलखिन गीता में अर्जुन से, अभ्यासेन ही कौन्तेय, अभ्यास करो तो मन पर विजय प्राप्त कर लोगे, माया पर विजय प्राप्त कर सकते हो। मोह स्मृति ही लब्धा मोहो नष्ट। जखने भगवान के स्मरण करबनि तऽ मोह समाप्त भऽ जेतै। और सम्मोहात स्मृति विभ्रम, यदि मोह करबै तऽ स्मरण समाप्त भऽ जायत। सांसारिक जे मोह छै से भगवान से व्यक्ति के दूर कऽ दै छै। तैं आओ सबगोटे बड़ा प्रेम से अपन मन के लऽ चली श्री राधा गोविंद भगवान के चरण में। बार बार हुनकर स्मरण करैत अपन समय के व्यतीत करी। यह जीवन के सबसे पैघ सार्थकता छै। जे क्रियाकलाप में हम अहाँ समय के व्यतीत कऽ रहल छी एक दोसर के निंदा, एक दोसर के कुचेष्टा में, ओहिसँ कोनो लाभ होयवला नहि। दोसर के अवगुण देखला से कोनो फायदा नहि छै। अन्यस्य दोष गुण चिंतन मासु मुक्तवा। जीवन के सबसे पैघ लाभ छै तखने हेतै। धर्म तऽ कऽ रहल छी, मंदिर जा रहल छी, कथा सुनि रहल छी, समुचित लाभ एहि दुआरे नहि होइ छै, दोसर के अवगुणे देखै से फुर्सत नहि। अपन अवगुण पर ध्यान नहीं आ दोसर के अवगुण के चर्चा। दक्षिण भारत में गोमती नदी के कात में एकटा महात्मा जी रहथिन, बड़ा दिव्य महात्मा। हुनकर सिद्धांत रहे जे प्रत्येक दिन ओ एके व्यक्ति से भिक्षा मांगे छलखिन। आ तकरो समय रहै छलै जे प्रातः काल उठैत देरी जे भेट जेतै तिनका लगमे हाथ पसारि दै छलखिन, भिक्षाम देहि नारायण भिक्षाम देहि। आ जे दऽ देलक बस भऽ गेलै। बाद फेर दोबारा नहि मंगथिन, चलि गेला अपन कुटीमे जाकऽ भजन करै लए। जकरा जे जुड़ै छलै, केओ रोटी दऽ दै छलनि, केओ गहूँम दऽ दै छलनि, अपन जाकऽ ठाकुर जीके भोग लगेलहुँ। वएह पाबि कऽ 24 घंटा भजन केलहुँ। ओहि नगर के एकटा राजा रहथिन, बड़ा पापी। एक दिन प्रातः काल उठे देरी राजे पर दृष्टि पड़ि गेलै। राजा के देखलखिन तऽ भिक्षाम दे। तऽ राजा के महात्मा सबसे दुश्मनी रहे, दुर्जन रहे ओ। तो कहलकै अपना नौकर के, घोड़ा के लीद जे छै से दऽ दे महात्मा के। घोड़ा जे गोबर करै छै ओकर लीद कहल जाइ छै। कहलकै लीद उठा कर दे दो महात्मा को, ई भोरे भोर डिस्टर्ब करे लए आबि गेल हमरा। हुनका कमंडल में दऽ देलकनि लीद। कहलखिन कल्याण हो। आबि गेला, जंगल में रहै छलखिन। आबि कऽ की केलथि तऽ अपन राखि देलखिन कुटीके बाहर। ओकरा फेर पवित्र केलथि, मार्जन केलथि कमंडलके, और ओहि दिन जले पी के अपन 24 घंटा भगवान के भजन में अपन रहि गेला। किछु दिन के पश्चात एक बेर राजा शिकार खेले के लेल जंगल गेलथि तो जंगल में देखलखिन पहाड़ एकटा बड़ा भयंकर। और वो पहाड़ की रहे तो घोड़ा के लीद के पहाड़ चले हो। तो बड़ा आश्चर्य लगल राजा के जे महाराज एक जंगल में घोड़ा के गोबर के पहाड़ कतऽ से एलै, और यदि एलै तऽ एतेक घोड़ा कतऽ से एलै जे एतेक बाथरूम केलकै, एतेक पैखाना केलकै जे पहाड़े भऽ गेलै। जंगल में तऽ कतहु देखै नहि छियै हम एतेक घोड़ा, एते तऽ घोड़ा हमरो लगमे नहि है। ताबे देखाइ पड़लनि ओ कुटी झोपड़ी महात्मा जी के। पहुंच गेलखिन महात्मा के, जाके पुछलखिन सरकार जे नहीं अहाँ लगमे घोड़ा है, नहीं जंगल में कतौ घोड़ा हम देखलिए, नहीं कतौ घोड़साल छै, एते घोड़ा के ई लीद कतऽ से एलै से हमरा कहू। तऽ महात्मा जी हंसऽ लगलखिन। महात्मा जी कहलखिन देखियौ शास्त्रक नियम छियै, महाभारत में कहै छथिन भीष्म पितामह युधिष्ठिर जी महाराज के जे दान जखन करी ओ सुपात्र व्यक्ति के दान करी, कुपात्र के दान नहीं करी। ककरा दान करबाक चाही? सदपात्रे व्यक्ति के दान। कुपात्र व्यक्ति यदि मांगे तो ओकरा भोजन करा दियौ, ओहिसँ बेसी ओकरा नहि दिअ किछु। भूख लागल है चलू खुआ दै छी हम। कियाकि यदि अहाँ कुपात्र व्यक्ति के दान करबै तऽ दाता रम नरकम नहीं, दाता के नरक में जाय पड़ै छै। और सदपात्र व्यक्ति के दान कला से ओ फल अक्षय भऽ जाइ छै, बढ़ैत रहै छै। धर्मात्मा व्यक्ति के हाथ में अहाँ किछो देबनि तऽ ओ पुण्य अक्षय भऽ जाइ छै आ बढ़ैत रहै छै ओ। तऽ कहलखिन राजन जे जेहन दान करिए तकर दान बढ़ै छै। अहीं हमरा कनी दिन पहिले कमंडल में घोड़ा के लीद देने रही, तऽ सदपात्र व्यक्ति के अहाँ दान केलियनि, हम तऽ दिन राति भजन करै छी, ताहि दुआरे देख लियौ अहाँके दान बढ़ि रहल है। दान की भऽ रहल है? दान बढ़ि कऽ पहाड़ भऽ गेल। तखन ओ राजाके बड़ा कष्ट भेलनि, बुद्धि बदलि गेलनि, पैर पकड़ि लेलखिन महात्मा जी के, सरकार हमरा क्षमा कऽ दिअ, आब हमर बुद्धि बदलि गेल, बुझि गेलियै दुनिया की छी, हमरा क्षमा कऽ दिअ, हम अहाँके चिन्ह नहि सकलहुँ, अहाँ तऽ संत छी, दयालु छी, कृपालु छी सरकार, संत हृदय नवनीत समाना, हमरा क्षमा करू। चरण पकड़ि लेलखिन, हम अहाँके शिष्य छी, अहाँ हमर गुरु छी, हमरा रक्षा करू, शरणागत छी हम। तो महात्मा जी भगवान के मंत्र द दिलखिन, जाओ मंत्र जप करो, दीक्षा द दिलखिन, मंत्र कंठी द दिलखिन, जाओ भजन करो। आओ महात्मा के आदेशानुसार राजा भजन करऽ लगले। तो भजन केला से ई भेलनि जे ओ जे पहाड़ रहे से बढ़नाइ बंद भऽ गेलै, ओतनी पर रुकि गेलै ओ। ओना दिन दिन बढ़ल जाइ छलै, ओ रुकि गेलै ओहि। फेर राजा एलै एक दिन देखै लए तऽ देखलकै जे आब ई पहाड़ बढ़ै तऽ नहि छै लेकिन घटितो नहि छै, ई पहाड़ तऽ ओहिना छै। फेर गुरुजी के पैर पकड़लकै, सरकार ई घटै किया नहि छै से कहू हमरा। कहलखिन देखियौ अहाँ पुण्य करऽ लगलहुँ तैं बढ़नाइ बंद भऽ गेलै, लेकिन अहाँके पाप तऽ ओहिना है, केना नष्ट हेतै सरकार? तऽ कहलखिन यदि अहाँके केओ निंदा कऽ दिए, निंदा करऽ लागे समाजमे अहाँके सब, ई पाप धीरे धीरे नष्ट भऽ जायत। लेकिन आब निंदा कराय तऽ ताहिके लेल पाप करू फेर, तऽ से तऽ अहाँ करबै नहि आब। तऽ कहलखिन नहि देखै छी हम, विचार देखै छी केना लोक हमर निंदा करतै। राजा सोचऽ लगला, अचानक स्मरण एलनि अपन जे कुल पंडित रहथिन हुनकर एकटा बेटी बड सुंदर रहथिन, 16 साल के। राजा कहलखिन गुरुजी हमर विचार है जे हमर जे पुत्री छथि और अहाँके बेटी दुनू सखी छथिन, से कनि 2-3 दिन के लेल हमरा एहिठमा अपन बेटीके आबऽ दैतियै, कियाकि हमर बेटीके बड इच्छा छै, हमर सहेली बहुत दिनसँ नहि आयल। गुरुजी कहलखिन ई तऽ बढ़िआँ बात छै महात्मा, आब तऽ राजा महात्मा छै तऽ विश्वास करबाक छै। अपना बेटी कहलखिन जे ओ जे एतथि सखी तऽ हुनका प्रयास करब जे 1 महीना घरसँ निकलऽ नहि देबै, ततेक मानदान कऽ के राखब। अपना बेटीके बुझा देलखिन। 3 दिन का बाद जाके पंडित एलखिन, आब हमरा बेटी दिअ हमरा। तऽ राजा के सेना नौकर चाकर सब ओकरा फजैत कऽ के गैर पैर के भगा देलकै। भगला कि नहि? तऽ बेटी ले लेलथि, भागो यहाँ से, नहीं मिलेगा। तो बेचारा जाके अपन पूरा गाम मोहल्ला कऽ देलकै, देखियौ हम तऽ बुझै छलियै जे राजा आब सुधरि गेलथि, आब तिलक करै छथि, भजन करै छथि, तुलसी माला, लेकिन ओकर बुद्धि नहि बदललै। हमर बेटीके ओ हरण कऽ के राखि लेने, हमर बेटीके हरण कऽ लेने। तऽ हम चारू दिस निंदा होबऽ लगलै, राम राम एहने राजा कहू तऽ दोसरके बेटीके अपना घरमे रखने छै। आ ओ बेटी कतऽ छथिन? तऽ सहेली लगमे, राजाके बेटी लगमे छथिन सुरक्षित। लेकिन एहन तरहक जे बात होइ छै से दुनियामे जल्दी पसरै छै। अधलाह चीजके लोक बेसी प्रचार प्रसार। भागवत भऽ रहल छै गाममे तऽ जरूरी नहि छै ओहि दिना अबैत रहथि। पुछलखिन तऽ दिवाकर भैया जे भागवत, ओ आदमी कहलखिन हमरा नहि बुझल, गामेके लोक। तऽ एहनो लोक हेथिन जिनका नहि बुझल हेतनि जे गाममे कथा भऽ रहल छै, एहनो लोक हेथिन ने। हँ, भऽ सकै जितना भोज हेतै तितना निमंत्रण दिन हुनका पता चलतनि जे आइ हँ हँ भागवते के नोत छियै जी, ओहि दिना पता चलि जेतै। काजमे लोक व्यस्त रहै छै, बहुत तरहक काज रहै छै। तऽ राजाके घरे घरे जहन निंदा होबऽ लगलै तऽ धीरे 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 ओ पाप ओ लीद घोड़ाके घटि गेलै। आ राजा रोज जाइत देखै ले कते घटलै कते घटलै। लेकिन महाराज घटैत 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 एक तसला एक अढ़िया घोड़ाके लीद बचले रहि गेलै। फेर गेलखिन गुरुजी लग, सरकार घटि तऽ गेलै लेकिन एक अढ़िया छै बाकी है। गुरुजी कहलखिन देखियौ अहाँके नगरमे दक्षिण दिस एकटा जंगलमे एकटा बूढ़ी रहै छथि और महाराज सब तऽ निंदा पूरा गाममे केलक अहाँके नगरमे, लेकिन ओ बूढ़ी अखन तक अहाँके निंदा चर्चा नहि केलक, ताहि दुआरे ओ बचल है। तऽ प्रयास करू जे ओहो चर्चा कऽ दिया तऽ समाप्त भऽ जायत। राजा बड प्रयास केलकै, लेकिन ओ बूढ़ी ओ अपन जे छै से महाराज खूब भजन करे वाली और अनेक चीजके व्यवहार कऽ के अपन जे छै से जीवन यापन करै छलथि ओ। तऽ राजा एक दिन अपने जे छै भेष बदलि कऽ पहुँचलथि ओ बूढ़ी लगमे। बूढ़ी गोबरके गुल्ली बनबैत रहथिन, ओ जे गुल्ली होइ छै गोबरके गुल्ली पाथैत रहथि। राजा कहलखिन माताजी दादी माँ हम अहाँके सेवा कऽ दिअ। नहि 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 नहि, हम अपन सेवा हम अपने करै छी, अपना सेवामे ककरो हम नहि सटबै छी, हमरा भगवान देने छथि सामर्थ्य, हम अपन व्यवहार अपने करै छी। कहलखिन माताजी एकटा बात कहू, अहाँ तऽ गामसँ कातमे रहै छी, आइ काल्हि नगरमे की सब चर्चा भऽ रहल छै से तऽ अहाँ ध्यान देने नहि हेबै, लगे अहाँके पता नहि हैत। तऽ बूढ़ी कहलखिन एकटा बात सुनि लिअ कान खोलि कऽ अहाँ, ओ अहाँके जे एक तसला जे लीद है से खाइए पड़त अहाँके। ओ हमरा लगमे कतबो अहाँ टाल पासन देबै ताहिसँ चलैवला नहि है। अगिला जन्म कीड़ा बनि के देखबै, किछु कीड़ा गोबर में होइ छै, ओ कीड़ा गोबर खाइत रहै छै, देखलियै हैं? गोबर के जतऽ ढेरी रहत ओहिमे असंख्य कीड़ा रहै छै, आ ओकरा निकालियौ तऽ फेर घुसि जायत। किछु एहनो कीड़ा होइ छै देखबै गोबर के गोली बना के ओ लक जाइत रहत, ठेला गाड़ी जकाँ गुड़ केने लक जाइत रहत। तो की रहै छै कीड़ा? कहलखिन अगिला जन्म अहाँके गोबर जे छै खाय पड़त एक तसला। राजा के आश्चर्य लगलै जे ई तऽ हमरा चिन्हैए नहि, हम तऽ रूप बदलि के आयल रही, केना बुझि गेली अहाँ? केना बुझलियै माँ से हमरा कहू। ओ कहलखिन हम प्रतिज्ञा केने छी जे हम दोसर के निंदा नहि करबै नहि सुनबै। एकटा होइ छै जे झूठे के निंदा होइ छै, जे नहि रहल गप सेहो लोक लगा देलक। एकटा होइ छै सत्य छै, तऽ ओ सत्यो यदि रहै छलै कोनो बात तकरो चर्चा नहि करै छलखिन। अधला कहलखिन जे हम जे प्रतिज्ञा केने छी जे नहि निंदा करबै आ नहि निंदा सुनबै, ताहि दुआरे हमरा त्रिकालज्ञ ज्ञान भऽ गेलै, भूत वर्तमान भविष्य हम सब किछु हमरा बुझि जाइ छियै। तैं जखने अहाँ एलहुँ तखने हम चिन्ह गेलहुँ अहाँ राजा छी। ताहि दुआरे भैया दोसरके निंदा दोसरके कुचिष्टा करैवलाके अगिला जन्म गोबरके कीड़ा बनि कऽ जन्म लेबऽ पड़ै छै, और गोबर खाइत रहू। तऽ ई जीवन भेटल है भजन करै लए, सत्संग करै लए, ओकरा छोड़ि कऽ हम अहाँ दोसरके अधलाहके चर्चामे लागल रहै छी, ओहिसँ की फायदा होइवला छै? कोनो फायदा नहि होइवला छै। जो जस करही सो तस फल चाखा। हमरा कोन सुनबाके कोन कहबाके, लेकिन ई तऽ घर घर कहानी छै। बहिन बुझलियै एकटा गप? हाँ, आओ बैसू बैसू लगमे। और वएह यदि कहते आओ तऽ कनि एकटा गीत सुना दै छी, तऽ अखन हमरा फुर्सत कहाँ अछि अहाँके हम गीत सुनब? कनि आओ ने, कनि हनुमान चालीसा हम सुन। नहीं नहीं, बादमे सुनाब, अखन हमरा फुर्सत नहि। धर्म के लेल फुर्सत नहि छै व्यक्तिके, कीर्तन के लेल कहियो फुर्सत नहि छै व्यक्तिके। और झूठो के कहि दियौ जे एहि टोल में एना भेलै हँ, देख लियौ ओकर चर्चा, अनेरो चर्चा भऽ जेतै महाराज समाजमे, आ ओ पसरऽ लगै छै महाराज। धर्मक पर चर्चा भले नहि हुए, पापके चर्चा हेबऽ लगै छै। ताहि दुआरे प्रेमसँ कहियौ राधे राधे। राधे राधे। कनि और प्रेमसँ कहियौ, कनि और जोरसँ कहियौ। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से भगवान के नाम कीर्तन में प्रवेश करी। जय राधे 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 राधे, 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 जय राधे राधे राधे, जय राधे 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 राधे, जय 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 राधे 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 राधे, जय राधे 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 राधे। हरि बोल। वृषभान दुलारी राधे, मोहन की प्यारी राधे, भान दुलारी राधे, मोहन की प्यारी राधे, वृषभान दुलारी राधे, मोहन की प्यारी राधे, वृषभान दुलारी राधे, मोहन की प्यारी राधे, ओ प्यारी प्यारी राधे, ओ न्यारी न्यारी राधे, प्यारी प्यारी राधे, न्यारी न्यारी राधे, ओ प्यारी प्यारी राधे, ओ न्यारी न्यारी राधे, ओ प्यारी प्यारी राधे, ओ न्यारी न्यारी नारी नारी नारी। जय राधे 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 राधे, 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 परम धन राधे, आ, परम धन राधे, जीवन धन राधे, परम धन राधे, जीवन धन राधे, परम धन राधे, जीवन धन राधे, संतों का धन राधे राधे राधे, संतों का धन राधे राधे राधे, जय राधे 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 राधे, जीवन धन राधे, परम धन राधे, जीवन धन राधे, परम धन राधे, संतों का धन राधे, भक्तों का धन राधे, संतों का धन राधे, भक्तों का धन राधे, हमारी प्यारी राधे राधे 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 राधे, जय राधे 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 जय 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 राधे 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 ऊपर को प्रेम से राधे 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 जय राधे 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 जय राधे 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 जय राधे राधे राधे। बोलिए प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोट वैष्णव की जय हो। गौ माता की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। ग्राम देवता की जय हो। स्थान देवता की जय हो। कुल देवता की जय हो। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। जय हो। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। परम भाग्यशाली परम आदरणीय समस्त श्रोता बंधु, श्री राधा रानी का हेतु की कृपा करुणा से हम हाँ तृतीय दिवस में प्रवेश कर रहल छी। भगवान अनेक लीला केलखिन और भगवान के एक से एक भक्त भेलखिन। पांडव वंश में कुंती महारानी के चरित्र सब गोटे श्रवण कलौं जे कुंती महारानी भगवान से दुख मंगलखिन, हे गोविंद हमरा दुख दिया। की दिया? दुख दिया। बड़भागी वा दुख की जो पल पल नाम जपाए। जे भगवान के भक्त होइ छै तो हरेक परिस्थिति में भगवान के त्याग नहीं करै छथिन। कुंती महारानी कहै छथिन विपत्ति दिया हमरा, कियाकि विपत्तिये में अहाँ भेटै छियै, कियाकि धन वाला परम जीव के मुख से भगवान के नाम नहीं निकलै छै, ताहि दुआरे हमरा विपत्ति दिया। उत्तरा महारानी कहै छथिन हमर मौत भऽ जाय लेकिन हमर ई बालक बचबाक चाही, हमरा अपन जीवन के परवाह नहीं है। भगवान कहलखिन से किया? तऽ कहलखिन जे के लेल अहाँ एते परिश्रम केलहुँ परिश्रम व्यर्थ भऽ जायत। दीन दयाल बिरद संभारी हरहुनाथ मम संकट भारी। दीन दयाल बिरद, बिरद मने की छै? बिरद मने होइ छै इज्जत, बिरद मने होइ छै भक्त। अहाँके जे अपन इज्जत है से कहीं नष्ट नहीं भऽ जाय। आज दीन दयालु कृपालु दीन बंधु कृपा सिंधु छी, यदि नाथ का नाम दया निधि है तो दया भी करेंगे कभी ना कभी। तो लोग अहाँ कहीं अपजश नहीं दऽ दिया जे 18 दिन तक ड्राइवरो बनलहुँ आ किछु भेबो नहीं कयल। तो भगवान परीक्षित के रक्षा केलखिन। महाभारत के चरित्र, महाभारत और भागवत में अंतर छै। महाभारत ग्रंथ जे महाराज जी छथिन ओ शाक्त ग्रंथ छथिन और श्रीमद् भागवत ग्रंथ जे छथिन ओ वैष्णव ग्रंथ छथिन। अंतर छै दुनू में। महाभारत में परीक्षित के तो मृत्यु भेलै, जन्म ने जन्म जे लेलखिन से मरल बच्चा जन्म लेलखिन, मुइल बच्चा जन्म लेलखिन। और भगवान जखन अश्वत्थामा के पकड़ला के बाद जे एलखिन देखलखिन मुइल बच्चा पूरा रनिवास केने रहल है। भगवान जाके छाती पर हाथ रखलखिन और भगवान कहै छथिन यदि हम जीवन में कहियो झूठ नहीं बजने होए, असत्य के मार्ग नहीं अपनेने होए, यदि हम कखनो सपनों में मिथ्या नहीं सोचित होए, कखनो सपनों में कोनो पर स्त्री पर हमर मन आसक्त नहीं हुए, तो ई बालक जन्म भ जीवित भ जाए और जीवित भ गेल बच्चा। अब अहाँ देखियो तखन रास की भेलै से हमरा कहू, भगवान माखन चोरेलखिन से की भेलै से कहू। माखन चोरेलखिन यशोदा मैया कहै चोरे नहीं चोरेलो। तो अहाँ सूक्ष्म विचार करियो जे भगवान चोर करथिन, भगवाने के पूरा संसार छियै, उनके देल वस्तु हम भोग कर रहल छी। हम यदि हुनका अर्पण नहीं करी तो हम सब चोर छी, ओ चोर नहीं, क्योंकि संपूर्ण विश्व के मालिक केवल एकमात्र ओ छथि। पूरा संसार हुनके वस्तु छियनि। हमरा अहाँके दै छथि से तऽ हमरा अहाँके फुर्सते नहि भोग लगेबै। तऽ चोर हम सब छी, चोर ओ नहि। और गोपी के संग जे महाराज केलखिन भगवान, तो गोपी और भगवान में अंतर की? आ सूक्ष्म दृष्टि से देखियो तो गोपी और भगवान एके छथिन महाराज। तैं भगवान के नाम आत्मा राम छियनि। ओ आत्मा के संग रमण कऽ रहल छथिन। हम आत्मा छी, हम शरीर नहीं छी। शरीर नष्ट भऽ जेतै, आत्मा सदैव ओहिना रहतै। अपना आत्मा में रमण करे के कारण भगवान के नाम आत्मा राम छियै। हुनकर आत्मा के छथिन भगवान के? गोपी राधा रानी, जिनका से कखनो अलग नहीं भऽ सकै छथि। भागवत में से स्कंद पुराण के अनुसार सेहो 4 अध्याय में महात्मा के चर्चा केलखिन। बाद में ओहिमे कहै छथिन भगवान आत्मा राम छथि। आ भगवान के आत्मा के छथिन? तऽ राधा रानी। भगवान के आत्मा गोपी छथिन। तो दू प्रकार के लीला होइ छै स्कंद पुराण के अनुसारे, एकटा व्यावहारिक लीला और एकटा वास्तविक लीला। वास्तविक लीला ओ छियै जतऽ कोनो युग धर्म काल क्रम के काल क्षेप नहि छै, माने समय के कोनो परहेज नहि छै, जे हरदम गोलोक में चलैत रहै छै। गोलोक में भगवान जे लीला करै छथिन वैकुंठ में, ओ महाराज वास्तविक लीला छै। आ एहि दुनिया में जे अबै छथिन, 125 वर्ष के लेल एलहुँ कि 13,000 वर्ष के लेल एलहुँ कि 11,000 वर्ष के लेल एलहुँ, ई भगवान के व्यावहारिक लीला छियै। जगत में जे आबि के भगवान करै छथिन, तो भगवान लीला क्या करै छथिन? तो सो जस गाय भगत भव तरही। रामचरित मानस में कहै छथिन जे भगवान जखन लीला करथिन, लीला केलखिन तैं ने अखन हमसब बैसल छी, चर्चा कऽ रहल छी। सोई जस गाय भगत भव तरही, कृपा सिंधु जनहित तन धरही। कृपा सिंधु जनहित तन धरही। भगवान अपन भगत के कल्याण करे के लिए भगवान ही मानव शरीर धारण करे छै। सोई जस गाय भगत भव तरही, कृपा सिंधु जनहित तन धरे। ताहि दुआरे ओ लीला के सदैव बार बार सुनबाक चाही, चर्चा करबाक चाही, और वह से हमर सबके कल्याण है और दोसर चीज से कल्याण नहीं है। प्रेम से कहियो राधे राधे। तो भगवान परीक्षित के सुरक्षित कऽ के भीष्म पितामह के परम पद दऽ के भगवान द्वारकापुरी के यात्रा केलथि। सब स्वागत के लेल अपन अपन आँखि पसारि देने छथिन, पलक पर बैसा लेलखिन सब। 18 दिन से जे भगवान नहीं रहथिन, कई महीना से, ओ देख के व्याकुल भऽ के सब दौड़ गेलखिन। आ एतेक दिन तक हिनकर 16,108 टा पत्नी जे छथिन से श्रृंगार नहीं केने रहथिन। हमर स्वामी नहीं छै तऽ हम श्रृंगार करब? अच्छा, ईमानदारी से कहू जे स्त्री श्रृंगार ककरा लेल करै छथिन, दुनिया लेल कि पति के लेल? स्त्री के श्रृंगार कहिया से होइ छनि? बियाहे से श्रृंगार होइ छनि, ओहिसँ पहिले तऽ श्रृंगार नहि होइ छै। तऽ अहाँ किनका लेल श्रृंगार कऽ रहल छियै? स्वामी के लेल। दू व्यक्ति, दू परम पति के लेल और पति के लेल, दुइये गोटे के लेल श्रृंगार होइ छै। ई जे देख रहल छी ने चानन तिलक, ई अपन स्वामी के लेल ई छै, ई अहाँ के लेल नहि छै, ठीक छै? ई देख रहल छी ने, ई सब सब हिनका लेल छनि, अहाँ सब लेल नहि छै ई। अहाँ दिनोमे जाके देखियौ, दिनमे तऽ हमसब गमछा पहिरने घुमैत रहै छी। संसार के लेल नहि सजल धजल रहै छै, या तऽ परम पति के लेल या पति के लेल। तऽ स्त्री के पति होइ छथिन जिनका लेल ओ सजै छथि, या तऽ परम पति के लेल सजै छथि। अहाँ देखबै भगवानक पूजा लगमे देखबै किछु पहिर कऽ चलि जायत लोक, आ जखन मेला घुमबाक रहतै तखन देख लियौ अहाँ, सैधते नहि रहै छै महाराज, ततेक रास रहै छै मेकअप के सामान। तऽ 16,108 टा महारानी भगवान के पटरानी जखन देखलखिन जे हमर स्वामी मुख्य द्वार पर आबि गेलै, तखन दौड़ के गेलखिन भवन में श्रृंगार करे के लेल। कियाकि जागल स्मृति, जागवल के स्मृति में देलखिन, यदि पति अहाँ लग में नहीं छथि तो स्त्री के सामान्य रूप से रहबाक चाही। स्वामी आबि गेलै तऽ श्रृंगार कऽ लिअ। तऽ बड़ा विचित्र छै, लोक कहत कि बर हमरा प्रेम नहि करै छथि। सामान्य भाषा बात कहि रहल छी हम, किनको इंडिकेट कऽ के नहि। तऽ ओहि घरमे जाकऽ देखियौ अहाँ, तऽ ओहि घरके ओहि स्त्रीसँ बेसी मेकअप केने घरके नौकरानी रहै छै घुमैत। जे घरमे जाउ, हमरा सबके तऽ घरे घरे जाय पड़ैया, तऽ घरमे काज करे वाली अबै छथिन, ओहिसँ सुन्दर बनि कऽ रहै छथिन, आ अपन जे पत्नी रहै छथिन ओ की पहिर कऽ घुमैत रहै छथिन से भगवाने मालिक छथिन। लागत गुजरनी घुमि रहल छै घरमे। तऽ अहाँ अपना स्वामी लगमे छियै और अहाँ स्वामी लगमे श्रृंगार नहि केने छियै। स्वामी जखन चलि जेतै तखन बैसब मेकअप करैके लेल। ककरा लेल? कापर करब श्रृंगार पिया मोरा। श्रृंगार अपना पति के लेल, स्वामी के लेल होइ छै। भगवान सबके स्वीकार केलखिन हेँ। वसुदेव जी महाराज, देवकी मैया सब आबि कऽ आलिंगन केलखिन हेँ, भगवान प्रणाम केलखिन। इमर महाराज युधिष्ठिर जी महाराज के आंगन में बधैया भऽ रहल छनि, कियाकि परीक्षित जी के जन्म भेलनि हेँ। संपूर्ण जम्बू द्वीप पर हिनकर शासन छनि, समस्त भाय हिनकर अनुकूल छथिन, पत्नी सब हिनकर अनुकूल छथिन। और ओहि काल में बड़का बड़का महात्मा सब एलखिन हेँ और सबके युधिष्ठिर जी महाराज दान कऽ रहल छथि। ओहि बालक के जात कर्म संस्कार भेलनि। आ जाबे नाल नहि काटल जाइ छै बच्चा के, नाल छेदन जाबे पूरे संलग्न जे नाल रहै छै ओ जाबे नहि काटल जाइ छै ताबे अशौच नहि लगै छै। जाबे नाल नहि काटल गेलै, नाल काटे वाली आयल नहि रहे, तो युधिष्ठिर जी महाराज तुरंत संकल्प कऽ लेलथि दान करे के। बड़का बड़का अन्न के पहाड़ ढेरी, सोना चांदी हीरा रत्न मणि माणिक अनेक प्रकार के वस्तु के दान करै छथि। और ओहि काल में जे व्यक्ति एकोटा तिल दान कऽ दै छथिन, बच्चा भेल मोने से संकल्प कऽ लिअ तिल दान करब, तऽ यदि 1 किलो तिल दान केलहुँ कि एकटा तिल दान केलहुँ तऽ करोड़ों तिल के पहाड़ दान करे के पुण्य प्राप्त होइ छै बच्चा के जन्म के समय में। ओहि समय जे छियै, ओ समय की छियै? तऽ प्रजा तीर्थ नामक काल। ओहि कलाम व्यक्ति के दान करबाक चाही। तऽ ब्राह्मण सब संतुष्ट भऽ के बच्चा के नाम रखलखिन विष्णु रात। तस्मान नामना विष्णु रात इति लोके बृहच्छ्रवाः भविष्यति न संदेहो महाभागवतो महान। हे युधिष्ठिर जी महाराज, आप बड़भागी छी। आग जी पौत्र छथि से वंशानुगत हिनका में संस्कार छै। ई बच्चा महान भागवत हेतै, भागवत मने परम भक्त हेतै। हिनकर नाम हेतै विष्णु रात। विष्णु रात एहि दुआरे जे भगवान हिनकर गर्भ में जाकर रक्षा केलखिन, ब्रह्मास्त्र से रक्षा केलखिन। दीपावली आबि रहल छै, हुक्का लोली लोग घुमेते, हुक्का लोली बाजैत रहै छै ने, हुक्का लोली। तऽ भगवान जखन गर्भ में प्रवेश केलखिन है, ब्रह्मास्त्र आबि रहल छथिन जरबै लए परीक्षित के। आ परीक्षित देख रहल छथिन टुकुर टुकुर, आब हम मरलहुँ। ताबे में भगवान गेलखिन, लगलखिन गदा के भाजल। कहलखिन केना भाजऽ लगलखिन? जेना बच्चा हुक्का लोली भाजै छै तहिना। और ब्रह्मास्त्र के भगवान शांत कऽ देलखिन। परीक्षित के देखियौ ने भाग्य केहन छनि जे भगवान हुनका गर्भे में दर्शन दऽ देलखिन। तैं हिनकर नाम राखल गेलनि विष्णु रात। अभी जन्म लेलखिन तऽ सबके टकै छथिन टुकुर टुकुर, जे ओ जे मुँह हम देखलियै माँ के कोख में दर्शन भेल, ओ गेलखिन तऽ गेलखिन कतऽ? ओ श्याम सुंदर कन्हैया, ओ 4टा हाथ धारण कने शंख चक्र गदा पद्म नीलमणि के समान स्वरूप, ओ शांताकारम भुजगशयनम कतऽ गेलखिन? ओ ताकि रहल छथिन सब। तऽ बच्चा के सामने में जे जाइ छै तकरा दिस तकिते रहि जाइ छथिन, आ नहि मिलै छै तऽ मुँह घुमा लै छथिन। तैं ओ बच्चा के नाम भऽ गेलै परीक्षित, कियाकि ओ परीक्षा लऽ रहल छथिन सबको, गेलखिन कतऽ जांच कऽ रहल छथिन, तैं बच्चा के नाम भेलै परीक्षित। आ बड़ा भविष्यवाणी केलखिन ब्राह्मणगण सब कि बच्चा सामान्य नहि हेतै। पार्थ प्रजापिता साक्षात इक्ष्वाकु मानव, इक्ष्वाकु मनु जी महाराज के पुत्र इक्ष्वाकु जी के समान हेता, और महाराज समदर्शी में ब्रह्मा जी के समान हेता, कृपालु में शंकर के समान, दयालु में कृष्ण के समान, धनुर्धारी में अर्जुन के समान, दानी में राजा शिवी के समान, धैरज में धीरज में प्रहलाद जी के समान। प्रहलादो जी से बेसी किनको कष्ट भेलै जीवन में? प्रहलाद जी के अपन पिता हुनका कष्ट दऽ रहल छथिन, जहर पिला दो। जे दिन बर्थडे रहनि, जन्मदिन रहनि, तऽ माय लऽ गेलखिन जे कनि आशीर्वाद दियौ। बच्चा। अच्छा आशीर्वाद। मंत्री कालकूट जहर पेश करो प्रहलाद को। ये हमर वंश में जन्म लक और ये नारायण के भक्ति कर रहा है, हैप्पी बर्थडे मनवेला, जहर पिला दो इसको। प्रहलाद जी भगवान का नाम लक पी गए। तो जाको राखे साइया मारी सके ना को, बालन बाका कर सके जो जग बैरी हो। संपूर्ण जगत अगर ककरो पाछू लागि जेतै ने तो जाबे भगवानक नहीं इच्छा ताबे किछु नहीं भऽ सके। पहाड़ पर से खसा दिलखिन, हाथी से कुचलवा दिलखिन, 1000 सांप देह पर छोड़ दिलखिन। वो बच्चा 5-6 वर्षक बच्चा के देह पर 1000 बिच्छू। अग्नि में लऽ के हुनकर दीदी होलिका बैस गेलखिन। अहियो से बेसी दंड होइ छै, अहियो से बेसी विपत्ति होइ छै, लेकिन प्रहलाद जी भगवान के नाम लेनाइ नहीं छोड़ले, भगवान के भक्ति केनाइ नहीं छोड़ले। तो एहन ही हेतै तऽ महाराज, लेकिन हिनका से एकटा कनि गलती हेतनि, एकटा महात्मा के अपमान कऽ देथिन, कलयुग हिनकर बुद्धि के भ्रमित कऽ देतनि, ताहिके कारण हिनका श्राप लगतनि। लेकिन अंत में श्री सुखदेव भगवान भागवत सुना के उद्धार करथिन। युधिष्ठिर जी महाराज 3टा सुमित जग केलथि। इम्हर विदुर जी महाराज के सेहो आगमन भेलनि हस्तिनापुर। जखन पता चललनि अब धर्म के स्थापना भऽ गेलै, कियाकि विदुर जी महाराज विदुर काका युद्ध होय से पहले घर के त्याग कऽ देने रहथिन दुर्योधन के अपमान कला पर में। जखन बीच सभा में महारानी द्रौपदी के चीर हरण होइत रहे, ओहि सभा में केओ एक शब्द नहीं बजलै। एकमात्र विदुर जी महाराज विरोध केलखिन, हे महाराज धृतराष्ट्र, एहि पापी पुत्र के चिन्हू अहाँ, ई कलयुग छी और अहाँ के वंश के नाश करे ले आयल है। देवी भागवत में दिलखिन है दुर्योधन किनकर अवतार रहे, तो कलयुग के अवतार रहे। साक्षात कलयुगे दुर्योधन बन के आयल रहथिन महाराज। देवी भागवत में भगवान के जन्म से पहले जब प्रसंग छे, ते प्रसंग में पूरा चरित्र छे जे के किनकर अवतार रहे। अर्जुन किनकर अवतार, युधिष्ठिर किनकर अवतार, कर्ण किनकर अवतार रहे, तो पूरा चरित्र ओतऽ देल गेलै। तो दुर्योधन के रहे, साक्षात कलयुग छियै। एहि कलयुग के चिन्हू और देखियो बैसल भीम के, ई साक्षात नाग छिया। आ जे दिन हिनकर फुफकार छुटतनि ते दिन अहाँके वंश नाश भऽ जाय। और दुर्योधन कहलकै, हे दासी के बेटा के भगा दे, एहि सभा से भगाओ, हमरे घर में भोजन करी और हमरे विरोध। तो विदुर जी महाराज विदा भऽ गेलखिन। विदुर जी महाराज विदा भेलखिन तऽ सभक उर्दू लऽ के चलि गेलखिन। जेना विभीषण जी गेलखिन तऽ आयुहीन भय सब तबही अस कहीं चला विभीषण जब ही, ठीक तेना विदुर जी विदा भेलखिन, कौरव के पुण्य और आयु वह दिन लऽ के चलि गेलखिन। लेकिन आइ जखन पता चललनि जे हस्तिनापुर पर धर्म के स्थापत्य भऽ गेलै हैं, तो धर्मराज युधिष्ठिर जी के दर्शन दिलखिन विदुर काका। विदुर जी महाराज स्वयं धर्म के अवतार से मांडव ऋषि के श्राप से जमराज के एहि धरती पर आबऽ पड़लनि हैं, तो जमराजे छथिन विदुर काका धर्मराज, उनके आबऽ पड़लनि, मांडव ऋषि श्राप दऽ देने रहथिन। बहुत स्वागत केलखिन सब। राति में विदुर काका गेलखिन अपन ज्येष्ठ भैया के भेंट करे ले, की भैया कहू केहन हाल चाल। धृतराष्ट्र उठि गेलै, दौड़ गेलखिन, विदुर जी अहाँ हमरा छोड़ के चलि गेलहुँ। दुर्योधन जे दिन वीर गति के प्राप्त कलक एतेक दुख नहीं भेल जतेक दुख अहाँ छोड़ के चलि गेलहुँ ओहि दिन भेल। विदुर जी कहलखिन हम गेल नहीं रही, हमरा भगायल गेल रहे भैया, याद करू, बिसरि जाइ छी अहाँ सब बात। यदि अहाँ ओहि दिन हमर बात मानि लेने रहितहुँ तऽ आइ ई महाभारत नहीं होइते। ठीक कहै छी भैया, पुत्र मोह में हम ही पूरा विनाश करा दिलियै, एहि पापक भागी हम ही छी। विदुर जी कहलखिन जखन आब ओ ज्ञान भऽ गेल तऽ किया तऽ रोटी तोड़ि रहल छी कुकुर जकाँ, नीक लागि रहल है। जे भाती सबके लाक्षागृह भवन के निर्माण करा के आगि लगावे के षड्यंत्र के लिए हाँ, जबरदस्ती जुआ खला के जबरदस्ती छल क के शकुनी से हरा के ओकरा वनवास दऽ देलियै अहाँ। द्रौपदी के चीर हरण बिना अहाँ के आदेश के भेल रहे की? राजा जे आदेश करते से ने राजकुमार करते हो कि राजकुमार जे कहते से राजा करते, से हमरा कहू। जखन पिता गार्जियन छथिन, बैसल छथिन, तखन महाराज दोसर शासन करते घर में, लेकिन अहाँ के इच्छे रहे और आब अहाँ निर्लज भऽ के वएह घर में बैस के ओकरे सबके अन्न पर पेट पोसि रहल छी। जेना कुकुर, ओकरा दू झटहो दऽ दियौ आ फेर अगिला दिन एकटा रोटी दऽ दियौ तऽ दौड़ के आबि जायत नांगे डोलबैत। तऽ अहूँके वएह दुर्गति भऽ रहल है। बुढ़ारी अवस्था आबि गेल, लेकिन माया नहि छूटि रहल है, मोह नहि छूटि रहल है। तऽ वृद्धावस्था अयला पर जे वृद्ध व्यक्तिके अपना घर परिवार के प्रति ओहिना रहै छनि भाव जे हमरे शासन चलैत रहू सब दिन, हमरा बिना पूछने कोनो काज नहि हो। घरे घरे झगड़ा भऽ जाइ छै, हमरा पुछलकै नहि, आ देखियौ आधा गिलास बेसी चाउर दऽ देलकै, पूछते ने कम से कम एगो बेर हमरा। आब ओहि लेल अहाँके मोन माहुर के नहि छै, बढ़िया बैसल छै गाल फुला के। कहू तऽ 10 दिन पहिले हमर बेटा तेल अनने रहे, सरसों तेल, की भऽ गेलै? पी लेलकै सबटा, ओ तो पी लेलकै, पी लेलकै, आबि कऽ कहलकै अहाँके पी लेलियै। एहि सामान्य सामान्य बात के लेल घर में कलह होइ छै। किए? तऽ सबसे ऊंचा झंडा रहे हमारा, भले बूढ़ भऽ गेलहुँ लेकिन शासन हमरे रहे, ई हमरा लग में शासन कर, दोसर घर से आबि कऽ अहाँ कतऽ से लिए? ऊपर से खसलिए की अहाँ कतऽ से लिए? क्योंकि सास भी कभी बहू थी, हैं, अपनो चाइल के कम से कम देखियो भाई। अहाँ अहाँ एलिए दोसर ठाम से तऽ अहाँ मालिक भऽ गेलिए ओ घर के, आ ओ एलै दोसर ठाम से तऽ ओ नौकर भऽ गेलै। ई जे भाव छै से घर घर के विनाश कर रहल छै। खराब नहि लागे, आ लागे तऽ लागे। ई जे भाव छै ओ घर घर के विनाश कर रहल छै। एते कलह बेटा और बाप में कहाँ होइ छै दुनिया में? अहाँ देखियौ तऽ बहुत कम भेटत अहाँके। परिश्रम जतेक अर्थ के उपार्जन करो, पुरुष बाहर से इनके धन इनके घर में राखो, पुरुष वही पुरुष को ओतेक मोह नहीं छै धन के प्रति जतेक मोह भऽ जाइ छै स्त्री के, किया से हमरा कहू। अहाँके नैहर छूटि गेल, नैहर अहाँके बसल बसायल छूटि गेल, ओहिसँ मोह नहि भेल अहाँके, लेकिन सासुर अबै देरी मोह भऽ गेल अहाँके। जे आब यदि पति किछु करता तऽ हमरा से पुछलथि कि एने मनुख नहि छिया, एना छिया, दऽ देलखिन एते चंदा दे के कोन काज रहे, एतेक दान करे के कोन काज रहे। ई मोह कतऽ से एलै से हमरा कहू। एक तऽ मोह पोसने ओहि घर में पहिले से छथिन एकटा गार्जियन उपस्थित थे, बस दोसर और आबि गेलै महाराज। तैं सबसे बेसी समस्या सौसे पुतोह में जे सब ठाम छै से किया छै? कारण इएह छै, जेना एखन छै ने वर्तमान समय में जे हमर टिकट कटि गेल, हमरा किया नहि टिकट भेटल, अथवा जकरा भेट गेलै तकरा छै आब दोसर के नहि भेटो, वएह समस्या घरे घरे छै। तऽ विदुर जी महाराज कहै छथिन, गत स्वार्थ मिमम देहम विरक्तो मुक्त बंधन। ई तऽ समय समय के बात छै, परिवर्तन संसार के नियम छै। अहूँ कोनो घर में एलियै तऽ छोट रहियै, आ जखन कनि ज्ञान प्राण भेल तऽ अहाँके साउस शासन दऽ देलै, जाब तू कर, आब हम छोड़ब। आब तहिना अहूँके जखन केओ लेब अहाँ तऽ अहाँके जकरा से दुश्मनी कऽ रहल छी वएह अहाँके भात रान्हत, समय एतै तऽ पिंड के लेल। हँ, आ ताहि दिन यदि अधकिच्चा कऽ के दऽ दिया तहन केहन लागत से कहू? यदि ओकरा नहि मानदान करबै, दुलार मलार नहि करबै तऽ कहतै अधे रह दी चौर ओहिना, बुढ़िया बड्ड मारै छलै हमरा, सिद्ध नहि कर भात के। तऽ मोनसँ नहि श्राद्ध हैत अहाँके, नहि मोनसँ अहाँके एकोदिष्ट हैत, नहि अहाँके निमित्त किछु दान करत, लिअ घुमैत रहब भूत जकाँ बार बार। ताहि दुआरे हमर विचार हम लोकके कहै छियै, बेटासँ बेसी अहाँ अपन पुतोहुके मानियौ और अपना मायसँ बेसी अपना साउसके मानियौ। ई दूटा भाव हेबाक चाही। बेटा तऽ छथि अपन भाय, बेटा हरेक परिस्थितिमे अहाँके छथि। ई बात हमसब अपना माओ कहै छियनि, दोसर के कहै? हम कहै छी हम तऽ रहै छी गद्दी पर मे, प्यास लागत तऽ वएह आबि कऽ गिलासमे पानि देत, पुतोहे देतै। तैं ओकरे खूब मानदान करियौ, हमसब छियै अहाँके पक्षमे। और नैहरमे जे अहाँके माय छै तो हरेक परिस्थितिमे रहबे करतै। अहाँ 20 दिन नहियो गप करबै तैयो ओकरा दुश्मनी नहि हेतै, लेकिन अपना घरमे जे अहाँके साउस छै तिनका स्नेह हरदम व्यवहार नीक करियौ। अहाँ देखियौ घरमे कतहु समस्या नहि। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तो बड़ा प्रेम से बुझेलखिन हँ ई आशा के त्याग करू। और भीम जे अहाँके पिंड दै छथि खायके लेल सब दिन, कियाकि सब बिसरि सकैए, भीम नहि बिसरत। भैया धर्मराज युधिष्ठिर धर्मराज छिया, अर्जुन अर्जुन छिया, नकुल सहदेव वह करथिन जे युधिष्ठिर कहथिन, लेकिन भीम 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 छिया। ओ जखन भोजनो लऽ कऽ अबितै तऽ ओहि कहैत हेतै, सोचैत हेतै मने मने, बुढ़वा मरै किया नहि छी। ताहि दुआरे कम से कम लाज करू आब आ चलू हमरा संगे भजन करे के लेल, कियाकि अब समय बीत रहल है। भजन बिन बीती उमर सगरी हो, भजन बिन बीती उमर सगरी हो, भजन बिन बीती उमर सगरी हो, भजन बिन बीते उमर सगरी हो, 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 भजन बिन बीती उमर सगरी हो, भजन बिन बीती उमर सगरी हो। राधे। कबहुन चैन भजन बिन पैहो, कबहुन चैन भजन बिन पैहो, कबहुन चैन भजन बिन पैहो, चैन भजन बिन पैहो, कबहुन चैन भजन बिन पैहो, कबहुन चैन भजन बिन पैहो, जल बिन जी में, जल बिन जी में बिन मछली हो, जल बिन जी में बिना मछली हो, भजन बिन बीते उमर सगरी हो, भजन बिन बीते उमर सगरी हो। निश दिन छलकत रीतत तेरी, निश दिन छलकत रीतत तेरी, निश दिन छलकत रीतत तेरी, निश दिन छलकत रीतत तेरी। आ गैला में जल भर के राखू आ नहीं यूज करबो धीरे धीरे सुखा जेते। तहिना तो सीमा छे आयु के, तहिना तो जीवन के सीमा छे एकटा। ताहि दुआरे निस दिन बीतत निश दिन छलकत रीतत तेरी, निश दिन छलकत रीतत तेरी, जीवन की गगरी हो, जीवन की गगरी हो, भजन बिन बीते उमर सगरी हो, भजन बिन बीते उमर सगरी हो। राधे। जग अटबी भटकत जुग बीते, जग अटबी भटके जुग बीते। ई संसार भयानक जंगल छै महाराज, और एहि जंगल में जे एक बेर आबि गेल ओकरा निकलने असंभव भऽ जाइ छै। अटबी जग अटबी, जग अटबी भटकत जुग बीते, जग अटबी भटकी जुग बीते। 10 मिनट के औरदा रहै छै मच्छर के, आ फेर ओकर जन्मो भऽ जाइ छै। तऽ एहि दुनिया में जे एलियै से जा कहाँ रहल छी भाय? बड बेसी तऽ यात्रा नरक तक करै छी, फेर बैक टू पवेलियन वापस। नो चांस एनी फील्डर, चांस नहीं भेट रहल है। तो भगवान के धाम के यात्रा करवा के है तो भजन करब। जग अटबी भटकत जुग बीते, जग अटबी भटकत जुग बीते। झटक चलो, झटक चलो रे, झटक चलो हरि की डगरी रे, झटक चलो हरि की डगरी रे। भजन बिन बीते उमर सगरी हो, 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 उमर सगरी हो। भजन बिन बीते उमर सगरी हो, भजन बिन बीते उमर सगरी हो, भजन बिन बीती उमर सगरी हो, भजन बिन बीते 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 उमर सगरी हो, उमर सगरी हो, उमर सगरी हो, उमर सगरी हो, उमर सगरी हो। भजन बिन बीते उमर री हो। जीवन बीत जाइ छै, होश नहि अबै छै लोकके, और अंतकाल में जखन होश अबै छै तऽ मौका नहि रहै छै। अंतकाल प्राण प्रयाण समय कफ पित्त वात, जखन मृत्यु के समय अबै छै अंतिम अवस्था, तऽ कंठ अवरुद्ध भऽ जाइ छै। कफ पित्त वात कंठ पर बैठे, आग मुंह से भगवानक नाम नहीं निकल सकैए। आ जखन दांत टूटि गेल सबटा एक दिस से, ई दांत भगवान क्या खाइए टाल देने छथिन भगवान, दांत ने लरतु लशा नाम दंता। उच्चारण जे करै छै वर्ण के, अ से ल के ज्ञ तक जे उच्चारण करै छै, अ आ हर्ष ई दीर्घ ई हर्ष उ दीर्घ उ री री, ई जे हम उच्चारण करै छियै, रियो दू प्रकार के छै, ह्रस्व री दीर्घ री, री री दूटा री होइ छै। ई जे वर्ण के उच्चारण करै छियै ताहिमे दांत नहि रहतै तऽ ककर ककर उच्चारण नहि हेतै। तऽ लरी कहियो तऽ बिना दांत के, कनि कहियो तऽ बिना दांत वाली सबके लरी उच्चारण करै लए, जावे जीह दांत में नहीं सटते ताबे उच्चारण हेतै लरी। लरी में कहल है जावे अहाँ के दांत नहीं तावे लृतु लसान तो दांत देखियो त थ द ध न, दांते में जाके चोट मारी छी जी। लृतु लशानम दंता तालव्य श, बिना दांत कहाँ उच्चारण कऽ लेब? जखन दांत हटि जाए तखन जे केओ कहत कहियो राम तऽ कहबै आम। वकारस्य दंतोष्ठम, वह शब्द के उच्चारण नहीं हैत कहल व। केओ कहत कही तऽ राम, तऽ कभी आम, कियाकि हवा पास कऽ जेतै मुँह से। दाँत छैहे नहि, ब्रेक रहबे नहि करतै, फाटक पर मे सिग्नल छैहे नहि, फाटक लगले नहि छै, सीधे गाड़ी आर पार भऽ जेतै, ट्रेन एते जेतै। हरेक अंग के महत्व छै। तऽ अंग जखन अहाँके सार्थक है, ठीक है, तखन भजन नहि करबै अहाँ। आ जखन मरे काल में जखन अंग शिथिल भऽ जाय तऽ वृद्ध भयो तन आलस उपजी, बुढ़ारी अवस्था में अलस्यता आबि जाइ छै, तहन भजन केना कयल हेतै? भैया चलू चलू चलू, छोड़ू ई संसार के, काल आबि रहल है, कपार पर में नहीं चढ़ल है। और ई काल के छियै, मृत्यु के छियै, से सुनियो। मृत्यु कौन है, मृत्यु क्या है, क्या है मृत्यु? वसुदेव जी महाराज कंस से कहै छथिन, मृत्यु जन्म बताम वीर देहे न सह जायते। हे कंस, ई मृत्यु हमर सबके बोहिन छियै। के छियै मृत्यु? बोहिन छियै। जे दिन हमर जन्म भेल वह दिन हमरा संगे माँ के कोख से मौतो के जन्म भऽ गेलै। मृत्यु जन्म बताम वीर देहेन सह जायते। जायते मने जन्म लेती है मृत्यु। कहां से? मां की कोख से हमने भी जन्म लिया और हमारी मृत्यु भी उसी दिन जन्म ले ली। वो तो बोहिन छी, छोड़त। जे दिन जन्म लेलहुँ वएह दिन मौतो आबि गेल, तऽ कहिया एकर मौत हेतै? ताहि दुआरे मौत होइसँ पहिले सुधरि जाउ और भगवान के शरणागत भऽ के कम से कम भजन कऽ लिअ। संसार में इएह टा जीवन के सार्थकता है। तखन हुनका ज्ञान खुजलनि और महाराज विदुर जी के पैर पकड़ि लेलखिन, भैया अहाँ परम ज्ञानी छी, हमर उद्धार करू। कहलखिन जल्दी चलू, तऽ अखन तऽ 2 बजे छै रातिके। तऽ 2 बजे छै तकर मतलब की? भूख लगतै 2 बजे में तऽ भोर के इंतजार करै छै लोग। चाय के तलक लगै छै तऽ लोग इंतजार करै छै 4 बजे में। पहिले देखतियै जमाना में स्टोव लगे घर में, बाजऽ स्टोव में हवा देबऽ लगता लोग। हमसब धिया पुता रही तऽ अखन की स्टोव कतऽ से आवाज आबि रहल छै? और 4 बजे भोर में तलक चाय पीबै वाला सबके नहि छलै। चाय पीबै के आदत, भूख के आदत, ओ इंतजार करबै घड़ी के, जखन अधपहरा छै एखन नहि खाय। ठीक तहिना जीवन में उद्धार प्राप्त करबाक है तहाँ समय देखबै, अहाँके सब अरियातै, सब कनतै, फिर मोह हैत। छोड़ू एकरा नाटक सबके, चलू चुपचाप चलू, ककरो नहि कहियौ। भगवान के रास्ता पर जबा के ककरो कहे के नहीं काज छै, चुपचाप निकल पड़ू। तुरंत राता राती गांधारी और विदु और धृतराष्ट्र के लऽ पहुंच गेला हरिद्वार और मंत्र दऽ देलखिन विदुर काका। भगवान के भजन में लागि गेलै धृतराष्ट्र। 7 दिन में हुनकर उद्धार भऽ गेलै, मात्र 7 दिन में उद्धार भऽ गेलनि दुनू गोटे के। इम्हर भोर भेलै, युधिष्ठिर नहि देखलखिन तऽ कानऽ लगलखिन, की पता राति में कहीं कोनो वस्तु के लेल उठल हेता, कहीं एहि जमुना जी में नहि तऽ खसि पड़लथि। दिल्ली लग में जमुना जी छथिन, या कोनो बाघ सिंह आबि कऽ नहि तऽ मारि देलकनि, कि कतऽ राति में चलि गेलथि। जिनकर एतेक संतान मरि गेल ओ हमर कक्का काकी कतऽ हेतै कष्ट में। ताबे में नारद बाबा एलखिन, कहलखिन बेसी एतेक मोह माया पोसै के काज नहि छै, बेसी संसार मान दान करे है तो ओ खतरनाक छै, अहाँके फंसा के राखि लेत। संसार लोक के तऽ बुढ़ारी अवस्था में यह होइ छै बात। भगवान चाहै छथिन एकर मोह टूटि जतै दुनिया से, भगवान चाहै छथिन ओकरा करा दै छथिन अपन एहि तरहक तालभाज, जकरा एकरा भऽ जाओ संसार से मोह टूटि जाओ। लेकिन हमरा तऽ पूछते नहि, तऽ मुंह फुला के बैसल छी, रूसल छी। हमरा आब क्या पूछते यार, हमरा क्या पूछते यार। इतनी चक्कर में लोग अपन रूसल रहे। आ भगवान कहै छथिन जकरा पर कृपा करै छी तकरे दुनिया छोड़बै छी हम। यदि लोक नहि टोकै तऽ बुझबै भगवानक कृपा, जे आब भगवान हमरा स्वीकार कऽ रहल छथि, तू हमरे टा भजन कर, दुनिया के छोड़। तऽ विदुर जी महाराज के कृपा से हुनकर उद्धार भऽ गेलनि। अहाँ चिंता नहि करू, अहाँ लगमे 7 महीना के समय हे युधिष्ठिर जी, अपन जीवन के चिंता करू अहाँ। युधिष्ठिर जी महाराज भजन में लागि गेलथि। एम्हर अर्जुन गेलखिन भगवान के भेंट करै लए द्वारकापुरी, बहुत दिन भऽ गेलनि, भगवान की करै छथि। इम्हर ताबे यदुवंशी के विनाश भऽ गेलै सबके, कियाकि भगवान के अब लीला समेटबाक छनि तऽ सबके लऽ के जबाक छनि। जहिना लऽ के एलखिन कलाकार सबके तहिना कलाकार सबके लऽ के जेबो करथिन, ताकि सब तऽ कलाकारे छथिन महाराज, भगवान के लीला में सहयोग करे लए। अर्जुन के आदेश देलखिन जे सातम दिन ई द्वारकापुरी समुद्र में डूबि जेतै आ द्वारका के जतेक गोपी सब छथि और हमर ई पौत्र जे वज्रनाभ तिनका मथुरा के राजा बना देबनि, लऽ के जाओ। तो भीलन लूटी गोपिका, वही धनुखा वही बाण। समय बड़ा बलवान रे भैया, समय बड़ा बलवान। भीलन लूटी गोपिका, वही धनुखा वही बाण। जे धनुष बाण गांडीव पर अभिमान रहन अर्जुन के, आए हुनका डकैत सब परास्त कऽ देलकनि और सबटा गोपी के लूटि के लऽ के चलि गेलनि। निराश भऽ के एलखिन, वज्रनाभ के मथुरा के राजा बना देलखिन और आबि के युधिष्ठिर जी महाराज के पैर पर खसि पड़लखिन, कानऽ लगलखिन, वंचितो हम महाराज हरिणा बंधु रूपिणा, येन मे प्रहृतम तेजो देव विस्मापणम तथा। हे भैया, हम सब लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ हम सब। जे भगवान के छत्र छाया हमरा सबके प्राप्त रहे, वो भगवान लीला के समेट लेलथि। हमरा अभिमान रहे जे हम ही महाभारत के युद्ध में विजय श्री दिएलिए पांडव के, लेकिन आइ हमरा बुझा गेल जे हमरा संगे जे गोविंद रहत ने, हमरा संगे कन्हैया जी रथ पर जे बैसल रहत ने, हुनकर कृपा से हम विजय प्राप्त करी। क्याकि वह अर्जुन, वह रथ, वह धनुष, वह बाण, लेकिन एकटा सामान्य डकैत सब, जंगली भील सब जे आबि के हमरा परास्त कऽ के चलि गेल। तैं हम बुझि गेलियै भगवान चलि गेला तऽ हमर पावरो लऽ के चलि गेला। हमरा अहाँके की है, हम तीर मारि देलियै, ये काम कौन किया, हमने किया, ये कौन किया, हमने किया, ये हमने किया, हमने किया, हम हम हम, ई करैत करैत हमर अहाँके अहंकार, अहंकार सबसँ पैघ पापक मूल जड़ि छी अहंकार। हम ही कऽ रहल छी, हम ही कऽ रहल छी। पांचों पांडव परीक्षित जी के राजगद्दी दऽ के घर के त्याग कऽ देलखिन। कुंती महारानी प्राण के त्याग कऽ देलखिन। द्रौपदी के संगे भगवान के धाम के प्राप्ति केलथि और इम्हर परीक्षित जी महाराज राजगद्दी पर बैसलथि, विवाह भेलनि, 4 गो बेटा भेलनि। 36 वर्ष के अवस्था में राजगद्दी भेटलनि हुनका। लोग कहै छथिन एतेक छोट बच्चा की करते, केना चलायल हेतै राजगद्दी। कहू तऽ एतेक छोट धिया पुता के कतौ टिकट देल जाय, केना बैसतै राजगद्दी पर में, से कहू। एकटा बात और कहै छी, परीक्षित जी जखन त्याग केलखिन राजगद्दी के तऽ जन्मे जाय के कते अवस्था रहनि, 12 वर्ष के। 12 वर्षक अवस्था में ओ भारत वर्ष के संचालन बागडोर अपना हाथ में लेलखिन। यो भारत भूमि छियै महाराज जे 12 वर्षक बच्चा के राजगद्दी पर राज तिलक कयल गेलै और सर्व स्वतंत्र स्वतंत्र भाव से भारत वर्ष के संचालन कऽ के देखा देलकै। हो यो देश छियै, ई माटि बाज नहि छै। वीर भोग्या वसुंधरा, एक से एक व्यक्ति छथिन एहि धरती पर में जिनका पर गुरु और माता पिता के कृपा भऽ जाइ छनि, ओ हरेक चीज कऽ सकै छथि। ई 3 गोटे यदि अहाँके संग में छथि ने, अहाँके चारिम व्यक्ति के काज नहि संसार में। माता पिता और गुरु यदि अहाँके पक्ष में छथि, हुनकर आशीर्वाद अहाँ पर में, तऽ अहाँके दुनिया जीत सकै छी महाराज, संसार जीत सकै छी। घर कोन चीज छियै, परिवार कोन चीज छियै। 12 वर्षक अवस्था में, 36 वर्ष के अवस्था में तो लोग कह लगले कुछ स्टार्ट करबे करते, लोग कहते एते छोट बच्चा केना चलेती राज। तो बूढ़ पुरान सब जे रहथिन वृद्ध व्यक्ति सब, आ बेसी हल्ला करै छै नौजवाने सब, हल्ला के करत बेसी नौजवान सब। तो बूढ़ पुरान सब कहलखिन हे किया ने शासन कयल हेतै, ओ सामान्य व्यक्ति के पोता छियै की, सामान्य व्यक्ति के बेटा छियै की, अभिमन्यु के बेटा जे 16 साल के अवस्था में महाभारत में छक्का छोड़ा देलखिन सबके। यदि हुनका हृदय में दया नहीं रहतनि तो एक दिन में महाभारत में सबके मारि के समाप्त कऽ सकै छलथि अभिमन्यु। लेकिन जखन बाण चलेलखिन जयद्रथ पर तऽ कहलखिन केना मारबनि, हमर ई पीसा छियै, केना हिनकर वध करी। द्रोणाचार्य पर जखन बाण चलबै के अवसर भेलै तऽ केना मारियनि, हमर पिता के गुरु छिया। कर्ण पर जखन चलबऽ लगल कि आ ई हमर ई सामान्य व्यक्ति नहीं छथि, हमर भैया हमर चचा के मित्र छथिन, केना मारबै। दुर्योधन के देख हमर ई चचा छिया, सब में स्नेह भाव के देख के मूर्छित कऽ के छोड़ि देलखिन, ककरो मारलखिन नहीं, हुनका सामर्थ्य रहनि मारे के। जखन देखलकै दुर्योधन जे आब तऽ हमर दल समाप्त होय वाला है, तऽ आदेश केलकै पूरा सेनापति के जे चारू तरफ से घेर के एकरा मार। एहिसँ पैघ बेइज्जती नहि हेतौ जे 16 साल के छोरा सब कर्म कऽ देलक, सब घाटक पानि पिया देलक। आ जे कि नियम बनायल रहनि भीष्म पितामह के, एकटा योद्धा से एकेटा योद्धा मारि करथिन, दोसर नहि ओहिमे प्रवेश एंट्री नहि कऽ सकैया। तऽ महाभारत में कौरव सेना के तमाम सेनापति सब मिल के अभिमन्यु के मारि देलखिन। तमाम सामान्य व्यक्ति के बेटा छथिन, सामान्य व्यक्ति के पोता अर्जुन। अर्जुन जखन गांडीव हाथ में पकड़े छलखिन तऽ देवता सब थर्रा जाइ छलखिन। एहन अर्जुन सामान्य अर्जुन छथिन जे भगवान हुनकर रथ चला रहल छथिन। यौ भगवान अनेरो रथ चलेलखिन अर्जुन के। अर्जुन से एते प्रेम छनि। अर्जुन केहन भक्त छथिन, भक्तमाल पढ़ियो जे अर्जुन के रोइया से भगवानक नाम निकलैत रहै छलनि सुतल में। अर्जुन जे सुतै छलखिन तऽ रोइया से कृष्ण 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 सुतलो में भगवानक नाम लैत रहै छलखिन। एहन परम भक्त भगवान के रहथिन। ताहि दुआरे कहलखिन अर्जुन अहाँ से बेसी प्रिय हमरा जगत में केओ नहि। प्रेम से कहियो राधे राधे। ताहि दुआरे अवश्य चला सकैए। आ 36 वर्ष में महाराज धर्म के पताका फहरा देलखिन पूरा दुनिया में। ओतबी नहि, जखन हिनका राज्य पर कलयुग आक्रमण केलखिन तऽ बंदी बना लेलखिन कलयुग के। कलयुग पैर पर खसि पड़लखिन, एहन योद्धा रहथिन परीक्षित। पतितम पादयोर वीर कृपया दीन वत्सल, चरण पर आबि कऽ खसि पड़लखिन, त्राहि माम, रक्षा करू हमर। परीक्षित कहलखिन निकलि जाउ हमरा राज्य से, कियाकि अहाँ गाय के और अहाँ बरद के मारि रहल छी। कलयुग अविद्री सबसे पहिले गाय के वध केनाइ चालू केलखिन आ बरद के पैर तोड़ि देलखिन। जे धर्म के अवतार छथिन साक्षात, ओ 3 टा टांग तोड़ि देलखिन। धर्म के 4 गो पैर छनि। धर्म के कएटा पैर छनि? 4 टा। सत्यम शौचम दया दानम, ई चारिटा धर्म के लक्षण छै, चरण छियै, पैर छियै। पहिलुक सत्य, दोसर पवित्रता। पवित्रता समाप्त भऽ रहल छै। अहाँ देख लियौ, चाय पीलहुँ, हाथो धोइ के नहि काज, किछु फक्का फेंक लेलहुँ, ओहिना पूरा देह हाथ मुँह कानमे लेप लेलहुँ, फेर लियौ विदा भेलहुँ। लोक पवित्रता छूटि रहल छै। लघु शंका केलक, लोकके जल से मतलब नहि छै, पैर धोइ से मतलब नहि छै। घर आयल, डायरेक्ट घुसि गेल चिनवार तक, जूता लेने है, मतलबे नहि छै। बाहर के जते अपवित्रता छै घर में आनि कऽ राखि देलियै। नहि ऐंठ कुटि के विचार छै। देख लियौ, बर्थडे मनै छै, बर्थडे में केक काटल गेल, ओहिमे से केक उठेलक, 32 गोटे के मुंह में पहिले सटेलक, आ तखन ओहिसँ जे बचलै कनि प्रसादी से फेर ओहिमे घुसिया देलक, आ तखन बादमे बाँटि बाँटि कऽ सबके दै छै, भैया आप भी थोड़ा लीजिए, आप भी लीजिए। ऐंठक सेंटर एकटा आओर छै, गोलगप्पा फुचका। गोलगप्पा, गोलगप्पा के सेंटर पर जाके कनि देख लियौ, ओ कटोरी लऽ कऽ सब रहै छै ठाढ़, भैया थोड़ा तीखा बनाना। आब अहाँके निकाललक ओहिमे से, डोल में से, पानि में से एना के देलकै ओहिमे, ओ खेलकै, आ फेर ओहि दोसर में देलकै, तेसर में देलकै, तऽ सबमे सटाइए के दै छै ने। ई तऽ नहि छै ऊपर से दै छै, सबमे सटबै छै कि नहि से हमरा कहू ईमानदारी से। तऽ कतेक गोटे के ऐंठ जमा छै ओहि कुंड में से हमरा कहू। धर्म रहते? धर्मक दोसर चरण छथिन पवित्रता। अपना शिवठमा बड पवित्रता छलै, मिथिला सनक पवित्रता कतऽ हेतै? रोज आंगन के बहारने, रोज निपने, एकदम पवित्रता पूर्वक सबटा कर्म केने, नवका चूल्हा, नवका बर्तन, सब किछु नया हेबाक चाही पूजा पाठ के लेल। बड पवित्रता से लोक रहै छलखिन बूढ़ पुरान सब। आइ पवित्रता समाप्त भेल जा रहल छै, अहाँ देख लियौ, लक्षणे देख लियौ। तेसर चरण छै महाराज तपस्या, व्रत इत्यादि सब, अब ओहो लोक के नहि कयल होइ छै। अंतिम चरण छै दान। तऽ कलयुग में केवल यह धर्म बचि गेल छै, दान। 75% धर्म समाप्त भऽ गेल छथिन, 25% पर छथिन। सतयुग में 100%, त्रेता में 75, द्वापर में 50, और अखन 25% पर में धर्म बचि गेल छै। तऽ कहलखिन अहाँ निकलि जाउ हमरा राज्य से। तऽ कलयुग कहलखिन हम कतऽ जाय से हमरा कहू। तऽ कहलखिन एकटा काज करू, 4 गो जगह देलखिन कलयुग रहै लए। द्यूतम पानम स्त्रिय सूना यत्रा धर्मश्चतुर्विध। अभ्यर्थितस्तदा तस्मै स्थानानि कलये ददो। कलयुग के 4 गो जगह देलखिन जुआ में। सबसे पहलुक जगह कतऽ देलखिन? आप जुआ में जाकर निवास करो। तैं जुआ के जे लत छै से लोक के बर्बाद कऽ दै छै, कियाकि कलयुग छथिन। सट्टा जुआ बाजी लगेने। दोसर नंबर देलखिन पानम मदिरा, दारू में देलखिन कलयुग के जगह। आइ पढ़ैत रही नारद पुराण। नारद पुराण में देलखिन कै प्रकार से दारू बनै छै, 11 प्रकार से दारू बनै छै। दारू बनबै के जे विधि छै मूल रूप से 3 टा छै, या तो गुड़ लऽ कऽ बनतै, या तो चावल लऽ कऽ बनतै, या तो फल और फूल लऽ कऽ बनतै। अनेक प्रकार के फल फूल होइ छै जाहिसँ मदिरा के निर्माण कयल जाइ छै महाराज। और मदिरा के निर्माण जे होइ छै कुंड में जे राखल जाइ छै ओ दारू के, ओ सरा के ओकरा राखल जाइ छै, ओहिमे करोड़ो करोड़ो जीव जन्म लऽ लै छै, कियाकि ओकरा सरबै छै पहिले। जेना अंगूर के रस के रखलकै एक एक साल, एक माने 10-10 साल तक राखै छै पहिले ओकरा जमा कऽ के, तऽ ओहिमे कीड़ा भऽ जेतै। आ जतेक कीड़ा ओहिमे जन्म लेतै ओतेक कहाँ दिन बढ़िया दारू होइ छै। आब ओकरा घोटल जेतै तऽ सबटा जीव मरतै ओ। तऽ अहाँ सोचियौ कतेक जीव हत्याके पाप अहाँके लागि गेल। नेपालमे दारू बनै छै, ओ दारू केना बनै छै महाराज? तऽ एकटा अंगनाके साइडमे कतौ गड्ढा कऽ दे, तऽ ओहिमे पन्नी दऽ देत, आ जे खेनाइ ऐंठ बचि गेलै तकरा जाकऽ फेंक देतै ओहिमे। ओ धीरे धीरे सड़ऽ लगै छै। सड़ऽ लागल तऽ ओहिमे महाराज आ पन्नी देल छै, ओकरा झाँपि कऽ रखलक ओकरा, दोसर ओहिमे बाहरसँ कोनो चीज नहि आबो। आ ओ जेना भात बचलै अपन जाकऽ फेंक देलक। ओ सड़ैत सड़ैत ओहिमे सँ पानि छूटल, ओहिमे पिल्लू भऽ गेल। आब ओ डगडग करैत कीड़ा होइ छै, ओहिमे सँ पानि, आ की केलक तऽ ओकरा सुइया मारि देलक, मारलक तऽ ओहिमे सँ ओकरा देहमे सँ पानि निकलि गेलै। ओकरा जमा कऽ कऽ कलेक्शन कऽ कऽ दारू बनबै छै। पॉलिथीन वाला दारू जे सुनै छियै, देसी दारू से महुआ भेलै, फूल भेलै, बहुत तरहक पदार्थ छै। तऽ कहलखिन महाराज दारू के पीबै के प्रायश्चित नहि छै महाराज। यदि धोखो से यदि मुंह में केओ जेना मानि लिअ अहाँके लागल जे पानि छियै, आ पानि बुझि के पिया गेल या कोनो दवाइ बुझि के पिया गेल, तैयो ओकर प्रायश्चित नहि छै महाराज। खास कऽ के ब्राह्मण ओ तऽ देलखिन हेँ नारद पुराण में जे संसार के कोनो भी पुरुष और कोनो भी स्त्री के दारू नहि पीबाक चाही, एते पाप छै महाराज। विशेष कऽ के तऽ ब्राह्मण क्षत्रिय वैश्य के बिल्कुल नहि पीबाक चाही। तऽ कहलखिन प्रायश्चित की छै दारू के से कहू। कहलखिन छै प्रायश्चित। की प्रायश्चित छै मुकेश जी? तऽ कहलखिन घी के गरमा दियौ, खूब खौला दियौ, पानि के खूब गरमा दियौ, खौला दियौ, आ दूध के सेहो खूब गर्म कऽ दियौ, खौला दियौ, एकदम खौला दियौ, पूरा भयंकर खौल गेलै, एकदम गरम भऽ गेलै, आ से ओकरा मुंह में ढारि दियौ ओकरा ओहि व्यक्ति के। यदि ओ बचि गेल तऽ तैयो प्रायश्चित भऽ गेल, मरि गेल तैयो प्रायश्चित भऽ गेल। ई प्रायश्चित देलखिन नारद पुराण में। कहे के तात्पर्य जे प्रायश्चित छै ने ककरो काल्हि हेतै प्रायश्चित नहीं छै एकर। लेकिन भागवत भगवान कहै छथिन हम अहाँके रक्षा करब। भागवत भगवान कहै छथिन मदिरा गुरु तल्पग, हमरा शरण में आओ और आबि कऽ अहाँ प्रतिज्ञा करू जे आब हम दोबारा ई पाप नहि करब हम, तऽ अहाँके रक्षा करैके दायित्व हमर है, भार हमर है। भगवान लगमे आबि कऽ कहि दियौ सरकार आब हम प्रायश्चित करऽ चाहै छी, अन्यथा एकर प्रायश्चित नहि छै दुनियामे। एतेक निकृष्ट पाप छै कि कलयुग सवार भऽ जाइ छै, ओ ककरो नहि, नहि पत्नी के आदर करतै, नहि बच्चा के आदर करतै, नहि माय बाप के आदर करतै, नहि समाज के आदर करतै, कियाकि बुद्धिए के अपना कंट्रोल में लऽ लै छै। बुद्धि के कंट्रोल में लऽ लै छै तऽ विवेक समाप्त भऽ जाइ छै, धर्म समाप्त भऽ जाइ छै, पुण्य समाप्त भऽ जाइ छै। एक बूंद अगर मुंह में आबि जेतै तऽ एतेक पाप छै, घोर पाप छै मदिरा के। तेसर नंबर देलखिन परस्त्री, दोसर के स्त्री के सेवन केनाइ, अपन स्त्री के त्याग आ दोसर स्त्री के संपर्क में गेनाइ, एहिमे कलयुग के निवास छै, ओ भयंकर पाप छै। ओकर प्रायश्चित की छै महाराज? कहलखिन लोहा के गर्म कऽ दियौ, लोहा के गर्म कऽ के ओकरा ओहिसँ साटि के चारू दिस लोहा के जंजीर से बान्हि दियौ। अन्यथा ओकरा पूरा देह पर गोरहा दऽ कऽ आगि लगा दियौ। ई प्रायश्चित छै नारद पुराण, मने कठोर एकर प्रायश्चित छैहे ने बुझू। और चारिम नंबर देलखिन जीव के हत्या। कोनो भी जीव के जे अहाँ मारबै तऽ जाबे अहाँके हृदय में पाप नहीं ताबे मारबे। हाँ, जीव हत्या जाबे व्यक्ति कलयुग सवार नहीं हेतै ताबे मारल है। तो जीव हत्या में सेहो कलयुग के निवास छनि। ई चारि गो निवास स्थान देलखिन कलयुग के, और एहि दुआरे देलखिन जे राजा परीक्षित के राज्य में ई होइ नहीं छलनि, ताहि दुआरे सोचलनि जे हमरा राज्य में ई चारिटा चीज होइते ने, अपन पटपटा के चलि जायत, जहिना ब्रह्मलोक से आयल तहिना चलि जायत। लेकिन कलयुग तो बड़ा चालाक, सरकार एकटा और कतौ जगह दियौ, चारिटा देली, एकटा कनि निकहा दियौ कतौ। तऽ कहलखिन जे छल कपट से जे अर्जित धन छै जकर नाम सोना छियै, और प्राचीन काल के धन संपत्ति सोना रहे, चांदी रहे, हीरा रहे। अहिना हमरा अहाँके कागज के रुपैआ बनैया, पहिले सोना के सिक्का रहै छलै, चांदी के सिक्का, ताम के सिक्का, इएह सिक्का चलै छलै बाजार में। बाद में अल्युमिनियम के सिक्का आबऽ लगलै, 20 पाइ 10 पाइ जे अबै छलै हँ। फेर स्टील के आबऽ लगलै, चौबन्नी चमकैत वाला। तो लोग 20 पिया 10 पिया हमसब जमा कऽ के राखी, ओकरा छोड़लहुँ, 5 पाइ, 5 पाइ, 10 पाइ, 20 पाइ हमरा सबके स्मरण अइ। 10 पाइ में झिल्ली भेट जाइ छलै हँ हमरा सब समय में। बाद में 2 टका में समोसा भेट जाइ छलै। हमरा सबके दुर्गा पूजा देखे के लेल 2 टका भेटै छलै, 1 टका भोर 1 टका साँझ, 1 टका भोर 1 टका साँझ, डेली के 1 टका। या तऽ बच्चा पहिले से अपन जे पाहुन पर रखले तऽ चुकरी में जमा कऽ के राखलक जे अपन अपन दुर्गा पूजा देखब, बोरकी में राखै छलै। आब तऽ कोनो बाते नहि। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तऽ ओहि समय के धन सोना में रहे, तैं सोना में जगह देलखिन जे बेमानी से छल कपट से अर्जित छै। कलयुग के विदा केलथि और ओहि धर्म के पैर के जोड़ि देलखिन। लेकिन कलयुग चालाक हिनकर पाछू लागि गेलनि। एक दिन परीक्षित जी महाराज अपन खजाना के खोलि के गेलखिन देखे के लेल, तो खजाना के घर में देखलखिन एकटा बड़ा सुंदर मुकुट राखल रहे जे भीम जरासंध के वध कऽ के अनने रहथि मेडल के रूप में, विजय श्री के उपलक्ष्य मानने रहथि। जे लोक देखते जे बाबा एहि तरहक काज केने छथि, मेडल भेटल छनि बाबा के, तऽ परीक्षित के की ने की फुरेलनि, अपन मुकुट उतारि के ओकर मुकुट पहिर लेलखिन हँ। तऽ जाकि महाराज ओ तऽ बेईमानक रहे, ओ तऽ पापी के रहे, ओहि मुकुट में महाराज कलयुग आबि कऽ बैस गेल। परीक्षित के बुद्धि अपना वश में कऽ लेलकनि और परीक्षित के इच्छा भेलनि शिकार खेलाय ले जाय, और शिकार खेलाय के लेल गला। कोशी नदी के कात में शमिक ऋषि का आश्रम रहनि। भूख प्यास से व्याकुल पहुंचला जे ई राजा, हम राजा छी, हमर ई स्वागत सम्मान करते, हम तो बड़ा पैघ लोक छी। अभिमान आबि गेलनि। जे महात्मा के प्रणाम करबाक चाही ओ महात्मा से भेलनि जे ई किया ने प्रणाम हमरा केलथि। बड़ा क्रोध हलनि महाराज। कलयुग बुद्धि के भ्रमित कऽ देने रहनि, तऽ बगले में मुइल सांप रहे पड़ल, से उठा के लपेट देलखिन। धनुष नोक मृत सर्प उठावा, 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 कौतुक लगी ऋषि उर लपटावा, कौतुक लगी ऋषि उर लपटावा। जे महात्मा के सम्मान करबाक चाही, स्वागत करबाक चाही, ओहि महात्मा के अपमान कऽ देलखिन अभिमान में आबि कऽ। एहि संसार में हरेक अपराध के भगवान क्षमा कऽ सकै छथि, लेकिन संता अपराध के क्षमा संभव नहीं छै महाराज। संत भक्त के जे अपराध करबनि ओकर क्षमा नहीं छै। जो अपराध भगत कर करही, राम रोष पावक सो जरही। संत अवज्ञा कर फल कैसा, जरही नगर अनाथ कर जैसा। ते बोलो चुक से महात्मा का अपमान नहीं, संत का अपमान नहीं हुआ है। आब तो महाराज हिनकर जे पुत्र छथिन जिनकर नाम छनि श्रृंगी ऋषि, ओ देखलखिन, हुनका क्रोध एलनि, श्राप दऽ देलखिन। इति लंघित मर्यादम तक्षक सप्तमे हनि दंश्यति स्म कुलांगारम चोदितो मे ततद्रुहम चोदितो मे ततद्रुहम। हे महाराज परीक्षित, हे महापापी, हे दुष्ट, हे खल, अहाँ मर्यादा के उल्लंघन केलहुँ। ई राजा के मर्यादा ई नहि छियै। राजा जे गद्दी पर बैसै छथि, बिना संत बिना गुरु के आशीर्वाद से बैस के शासन नहि कऽ सकै छथि ओ। और अहाँ गुरु के अपमान, संत के अपमान, ब्राह्मण के अपमान केलहुँ, तऽ श्राप दै छी अहाँके इसका सातम दिन तक्षक नाग डिसले और संपूर्ण दुनिया के पता चलते कि साधु के अवज्ञा के फल की छियै, ओकर अपराध के दंड की छियै, पूरा दुनिया के पता चलते महाराज। और जखन समीक ऋषि के पता चललनि तो काना लगलखिन, अपना बेटे के डांटा लगलखिन, कियाकि ओ असली महात्मा छै, ई तो बच्चा छथिन, धिया पुता रहथिन 12-14 साल के। हे बेटा, अहाँ अपराध कऽ लेलहुँ। राजा परीक्षित जैन साहेब के हमरा मुइल साँप नहि देने रहा, हुनकर तऽ बुद्धि के भ्रमित कऽ देने रहथिन कलयुग। ओ अहाँके द्वार पर आयल रहथि भूखल प्यासल, अहाँके पानि पियाबा पियबाक चाही हुनका, और यदि हमरा गर्दन में मुइल साँप पहिरा देला तऽ की केलखिन अनर्थ। महात्मा ई माला और ई सम्मान ई अपमान से परे होइ छथि। महादेव के केओ बड़ सुंदर माला दऽ देन देह पर में आ पूरा देह पर छाउर केओ लेप देन, हुनका ओहिसँ फर्क नहि पड़ै छै। महादेव के अहाँ जाके देखियौ, पोखरि के पानि अहाँ अपने पीबै, जे पोखरि के जल अहाँ महादेव के देख जाके दऽ रहल छियनि, हमरा अहाँ कहू ईमानदारी से ओ जल पीबै? लेकिन बाबा के तऽ दऽ रहल छी, तऽ हुनका कोनो फर्क नहि पड़ै छनि, ओ केवल भाव देखै छथिन। अच्छा, अहाँ बिस्लेरी के पानि दियौ ने गंगा जी के जल दियौ, भाव शुद्ध है तखने स्वीकार करते थे। एकटा आदिवासी भील रहे, खूब शिकार खेलै छलै ओ। एकटा महात्मा जी देखलखिन, कहलखिन ए भजन कर बच्चा, भजन कर। ओ कहलखिन हम की करू, हमरा तऽ किछु नहि लुरि रहै आ नहि ओहन उपाय जे हम किछु करबै। तो जंगले में एकटा बाबा रहथिन मंदिर में, कहलखिन सब दिन जल चढ़ाबै करा, तऽ सरकार हमरा लोटो नहि। अच्छा, एकटा काज कयल हेतै, मुँह में पानि भरि कऽ आबि कऽ बाबा पर में जाकऽ कुरुड़ कऽ दियौ। एतऽ कयल तो सब दिन ये की कह रहे हैं, अपन जाके अपन पोखरि में पवित्र से स्नान कऽ के आ पूरा मुंह जल भरि के आबि कऽ बाबा पर में नमः शिवाय हर हर महादेव, बाबा प्रकट भऽ गेलखिन। ये बड़ दिन लोटा वाला पानि सब पीलहुँ, ई वाला पानि पहिलुक बेर भेट रहल, एते पवित्र जल प्रकट भऽ गेलखिन। भावे में तऽ भगवान छथिन भाई। अब ई अहाँके फॉर्मूला नहि अहाँ सब लग कहि रहल छी, जकरा लोटा नहि रहै तकरा लेल फॉर्मूला छलै। भावक भूखल भगवान छथिन, स्नेह के भूखल छथिन। शमिक ऋषि ध्यान कऽ के देखलखिन तो परीक्षित के औरदे इतनी रहन, अपना बेटा के बड डटलखिन, हे बेटा आब परीक्षित जी सनक राजा ए धरती पर नहीं हेता, आब तो जतेक राजा हेते ओकरा केवल अपना से मतलब रहते, प्रजा के शोषण करते वो पोषण नहीं करते। अहाँके कह दे सरकारी स्कूल भेजू अपन बच्चा के और अपन बेटा पढ़ते इंग्लैंड में। राजा नेता प्रजा के शोषण करते पोषण नहीं करते, ओकरा धर्म से मतलब नहीं रहते, सांप्रदायिकता के भाव भऽ जेतै ने। किछु वर्ष पहिलुका घटना रहे ने, जय श्री राम बाजि देबै मंच पर, हाँ याहू याहू करैत रहू खूब, हाँ? या हुसैन या हुसैन हेतै ओकरा खूब, हाँ खूब बढ़िया, उसको वोट टिकट दे दो। लेकिन अगर केओ चानन लगा लेलक, जय श्री राम कहि देलकै, तो संप्रदाय खतरा में आबि जाइ छलै, संविधान खतरे में है, क्योंकि वहां पर जय श्री राम का नारा लगा दिया। ई देश ओ देश छियै महाराज जतऽ धर्म सम्राट करपात्री जी महाराज जखन विजय जुलूस गाय के लऽ कऽ महात्मा के लऽ कऽ जखन संसद भवन जाइत रहथिन, इंदिरा गांधी के सरकार के समय में हुनका पर गोली चलायल गेल रहे, सैकड़ों गाय के हत्या कऽ देल गेल रहे और सैकड़ों महात्मा के गोली से भूनि देल गेलै। आ जेकि धर्म सम्राट करपात्री जी महाराज के की रहे जे ई धरती गोवध के कानून से मुक्त हुए, गाय वध के कानून लागू हुए, जे गाय के हत्या नहीं हुए, ताहि दुआरे शांति पूर्वक गाय के लऽ कऽ महात्मा के लऽ कऽ श्री राम जय राम जय जय राम के उद्घोष करैत संसद भवन तक हुनकर यात्रा रहनि और किछु नहीं रहे। वह दिन धर्म सम्राट करपात्री जी महाराज श्राप देने रहती इंदिरा गांधी के। जाए गोपाष्टमी छियै, कार्तिक में आबि रहल है गोपाष्टमी, अष्टमी तिथि के, दीपावली के बाद, भरजुतिया के बाद गोपाष्टमी तिथि। श्राप देलखिन जे यह अष्टमी तिथि के तोहर समस्त वंश नाश हेतौ। इंदिरा गांधी मरले अष्टमी तिथि के, राजीव गांधी मरले अष्टमी तिथि के गोपाष्टमी के, संजय गांधी मरले अष्टमी तिथि के गोपाष्टमी के। अहाँ देख लियो, आगम सांप्रदायिकता और राजनीति वाला बात नहीं कह रहल छी हम, किनको विरोधी वाला बात नहीं। बात इतनी छै जे जे हमर सबके सनातन धर्म के संगे रहते, जे गौ माता के लेल प्रयास करते, जे वेद के रक्षा के लेल प्रयास करते और जे धर्म के लेल रक्षा के प्रयास करते, वह पार्टी के संग सदैव हम सब रहब। वो चाहे कियो रहो, कोनो भी जाति के रहो, हिंदू रहो, मुसलमान रहो, सिख रहो, ईसाई रहो, ओहिसँ मतलब नहीं छै। 550 वर्ष तक रामलला सरकार टेंट में रहे, क्यों देखनार रहे? लोग कहै छै अपना स्वार्थ द्वारा ई पार्टी एना कऽ रहल है। आइ भव्य रामलला सरकार के मंदिर के निर्माण भेलै ने, अखन पुनरा धाम के शिलान्यास भेलै महाराज जानकी जी के मंदिर, क्यों अस्तित्व सोचने रहे? जे मिथिला में जानकी जी के जन्म भेलनि, ओ जानकी जी के मंदिर नेपाल चलि गेल। कि ओहि समय में कांग्रेस सरकार चाहते नेहरू जी तो की नेपाल हमरा अहाँके इंडिया में नहीं मिल सकै छलै है, जे कि हुनका प्रस्ताव तक देल गेलनि ओहि समय के सरकार, नेपाल के सरकार कहलकनि हुनका, नेहरू जी हम अहाँके संग छी, हमरा अपना में मिला लिअ, नहीं मिलेलखिन। आ देखियो उल्टा के इतिहास के अहाँके विश्वास नहीं हुए तो अपना केवल बिहार में 1 लाख गुरुकुल रहे, गुरुकुल के नष्ट कर दिल गेल। सिलेबस में से महाराज वेद गीता रामायण के हटा दिल गेले और सिलेबस में की तो अकबर की कहानी, हुमायूं का शासन, बाबर का शासन, जहांगीर का शासन, अंग्रेज औरंगजेब का शासन। की की फायदा है तो समाज के बच्चा के से हमरा देखाओ तो। महान राजा अकबर भऽ गेलै और महान राजा अशोक चलि गेला, महान राजा विक्रमादित्य चलि गेलै, संभाजी महाराज जिनका 48 दिन तक देह के चीर के नून भरि देलकनि औरंगजेब के शासन काल में। संभाजी महाराज के, तुम सनातन धर्म को छोड़कर इस्लाम धर्म अपना लो, मैं तुम्हारा राज्य वापस कर दूंगा। कहलखिन स्वधर्मे निधनम श्रेय पर धर्मे भयावह। औरंगजेब अपना धर्म पथ पर चले तो मर गए उचित है, लेकिन हम इस्लाम को कबूल नहीं करब। जी काटि लेलकनि औरंगजेब हुनकर, आँखि में सरिया गर्म कऽ के भोंकि देलकनि हुनका। ओहि संभाजी महाराज के विषय में अहाँ पढ़ने छी कहियो? वीर शिवाजी के विषय में कहियो सिलेबस में पढ़ायल गेलै? अहाँ देख लियो तो। लेकिन समय बदललै है, जनता सब किछु बुझि रहल छै बात के। रामलला सरकार के भव्य मंदिर के निर्माण भेलनि जे सुप्रीम कोर्ट में हुनकर चलैत रहनि केस, आ लोग कहैत रहे रामलला सरकार काल्पनिक छिया, राम जी के अस्तित्व नहि रहनि भारत में, राम जी बाहर से आयल रहे। ई विपक्षी पार्टी बात कहैत रहे। बात बुझि रहल छियै ने? लेकिन आइ देख लियौ समय चक्र बदललै हैं। तऽ ई सब ई नहि कहबै जे कोनो नेता के कारण भऽ रहल छै, जनता के कारण भऽ रहल छै, कियाकि जनता जगलै हैं। जनते के व्यक्ति ने शासन में जाके बैसै छै, जनते के व्यक्ति ने शासन में जाके शासन करै छै। तऽ जनता जागरूक भेलै हैं, धर्म के पक्षधर छै ओ, विकास के पक्षधर छै ओ, बरगलबै के पक्षधर नहि छै ओ। पुनराधाम में माँ जानकी जी के भव्य मंदिर के निर्माण होमा जा रहल छै। आ की लगे मंदिर बनला से केवल पंडित के कल्याण होइ छै, आन के नहि? आ जाके देखियौ तऽ अयोध्या में जे कतेक व्यक्ति के रोजगार भेट रहल छै, मंदिर के चारू कात कतेक व्यक्ति के व्यापार बढ़ि रहल छै। कि अहाँके लगे केवल हिंदुए टा के व्यापार ओतऽ बढ़लै हँ? मुसलमान सब खराम बनबै छथिन, मुसलमान सब सिंदूर के निर्माण करै छथि, मुसलमान सब कलावा रक्षा सूत्र जे अहाँ माँ पहिरै छी तकर निर्माण करै छथि, भगवान के पोशाक के निर्माण करै छथि, फोटो के निर्माण करै छथि। कहाँ विरोध छै हिंदू के जे मुसलमान के कल्याण नहीं हो? भारतीय संस्कृति सिखाबै छै सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः, सबक कल्याण हो। हमरा सबके नजर में सब धर्म के इज्जत छै, लेकिन ओकरा धर्म के अनुसारे जे अन्य धर्म के व्यक्ति है वो काफिर है और काफिर के मारि दियो एक नाम पर में। ई बात अहाँके कहते फौजी साहब जे कश्मीर के की व्यवस्था रहे से पहले 370 के कानून हटने सामान्य बात रहे। फौजी साहब, 370 कानून क्यों हटा सकै छलै? मायके लाल जन्म लेने रहे धरती पर जे हटा सकै छलै हैं, लेकिन चुनौती देने रहे तोहर लाल चौक पर जाकर झंडा फहरा देबो, मर्द है मात कनी डिगा दिया तुम्हारा मोदी जी। और प्रधानमंत्री बने से पहले, मुख्यमंत्री बने से पहले लाल चौक पर में जाकर झंडा तिरंगा फहरा देलखिन। जब पाकिस्तान के झंडा फहराइत रहे, ओहि लाल चौक पर झंडा फहरायल गेलै तिरंगा। और आइ देखियो स्थिति की छै कश्मीर के। अब कश्मीर में बच्चा पढ़े ले जाइ छै, पढ़े ले बच्चा नहीं जाइत रहे कतौ, नहीं स्कूल रहे, नहीं सेवा रहे, नहीं ट्रेन रहे, नहीं किछु रहे। रुपया बांटि देलक, आतंकवादी बनेलक नेता सब। हमर अपन ममिया ससुर फौज में छथि, जे बेसी काल बॉर्डरे पर रहै छथि। हमर जे पत्नी, धर्म पत्नी राधा रानी, तिनकर मामा छथिन फौज में। हुनका हम पुछलियनि एक बेर, ई कहू जे अखन के शासन बढ़िया कि पहिलुका शासन बढ़िया? कहलथि पहिलुका शासन बेसी बढ़िया। हम कहलियै से किया? तऽ कहलथि निश्चिंत रहै छलहुँ हँ, समय समय पर हमरा सबके अबै छलै रुपैआ, जाकऽ बॉर्डर के ओहि पार पहुंचा दै छलियै हँ आतंकवादी सबके, निश्चिंत रहै छलहुँ। लेकिन आइ हरदम तैनात रहऽ पड़ैए बंदूक लऽ कऽ, यदि एक बेर बजतै तऽ तुरंत गोली चला देबै। और पहले यदि उम्हर से गोली चला देलक, 10टा सेना मरि गेल, आ जाबे इम्हर से ऑर्डर नहीं है ताबे गोली नहीं चला सकै छी। हमर आदमी मरि रहल है सामने में, लेकिन हम गोली नहीं चला सकै छी, कियाकि पार्लियामेंट उम्हर से आदेश पारित नहीं है। कहिया सुधरबे हम आय? क्यों सुधारे ले लेते अलग से? ताहि दुआरे उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहा जो सोबत है। ऑपरेशन सिंदूर देखलिए ना, इस्लामाबाद तक रॉकेट देख देलकै कि नहीं? लोग तो कहै छै विपक्षी पार्टी, ओहि कलाम तो देखियो विपक्षी कतेक सुंदर छै। मोदी जी हम आपके साथ हैं, नेस्तानाबूद कर दीजिए। आ जखन युद्ध भऽ गेलै, विराम भऽ गेलै, सबूत मांग, सभी सबूत मांगे, अहाँ केबे नहि केलहुँ, झूठ बजै छियै। पूरा दुनिया पक्ष में छै। अखन जे महाराज टैरिफ के नाम पर जे ट्रंप सरकार टैरिफ लगेने रहे, दुनिया में ककरो औकात रहे जे ठाढ़ भऽ सकै छलै ट्रंप लग? लेकिन संपूर्ण विश्व के एकमात्र मोदी जी जे कहलखिन हम अपना स्थान पर ठाढ़ छी, तर हेतो दम तो तुम्हारा कनि हिला के देख लिया। तू समय आबि रहल छी महाराज, कहलिए खाना पास भेलै हैं। आब सबटा जतेक ऐप छै से मेड इन इंडिया स्टार्ट भऽ रहल है। जेना गूगल छै मैप, तहिना भारत के अपन मैप हेतै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। दोसर के काज नहीं करऽ पड़तै। जे कोरोना सनक बीमारी में पूरा दुनिया हिल गेलै महाराज, अतः पूरा दुनिया के दवाई एतऽ से पठायल गेलै हैं। 2 साल 3 साल तक सबके घर में अनाज देल गेलै कि नहीं देल गेलै, से हमरा कहू। तो खाइए किसी का, गुणगान गाइए किसी का, माल किसी का और कमाल किसी का। जिसका माल खाइए उसी के लिए गाल बजाइए। प्रेम से कहियो राधे राधे। ताहि दुआरे बहुत हम सब भाग्यशाली छी जे हम भारत वर्ष में जन्म लेने छी। एतऽ एक से एक व्यक्ति जन्म लेने छथिन। हम किन कोनो भी राजनीतिक पक्षधर नहीं छी, बस इतनी छै वेद, सनातन धर्म और गौ माता, एक पक्षधर जे क्यों रहता वो हम सब हुनकर पक्ष में छियनि, नहीं रहता नहीं रहबै। ताहि दुआरे शमीक ऋषि कहै छथिन श्रृंगी ऋषि से जे आब सबटा राजा सब जे हेतै ओ महाराज विधर्मी भऽ जेता, ओ धर्म निरपेक्ष राज्य चलेता, कुकुर बानर सनक प्रजा भऽ जेतै, ओ प्रजा के लूटपाट कऽ के अपन पेट के पोषण करत। ध्यान कऽ के देखलखिन तऽ औरदा तऽ एतनी रहनि परीक्षित जी के। एकटा चेला के पठा देलखिन जे जाओ जाके कहि देबनि जे अहाँके फलां दिन मृत्यु होयवला है। परीक्षित जी जखन अपना नगर एलथि, अपन भवन एलथि, जाकि मुकुट के उतार के रखलखिन नीचा कि कलयुग तो हटले, कलयुग तो रहे मुकुट में। जाकि मुकुट हटले महाराज की सद्बुद्धि एलनि, कानऽ लगलखिन परीक्षित, हमरा सनक पापी जगत में के भऽ सके? जे राज्य के राजा सब सदैव ब्राह्मण के आदर केलथि और हम ओहि ब्राह्मण के अपमान कऽ के आबि गेलियनि। अहो मया नीच मनार्यवत कृतम निरागसी ब्रह्मणि गूढ़ चेतसी। हमरा सनक नीच पापी जगत में के है? एहि हाथ से महात्मा के अपमान कलहुं। तलवार निकालि के मारलखिन हाथ पर में कि पत्नी पकड़ लेलखिन। पत्नी इरावती पकड़ लेलखिन, खबरदार सावधान, हे स्वामी अहाँ राजा छी, अहाँके दुनिया पर शासन है, लेकिन अहाँ अपना देह पर अहाँके शासन नहीं है, पर शासन अहाँके गुरु के छै, अहाँके जनता के प्रजा अहाँके राजा बनेने, अहाँ राजा नहीं भेल छी। इधर अहाँ जे काज करऽ जा रहल छी तऽ पहिले जाके प्रजा से पुछियौ, अपना गुरु से पुछियौ जे एकर दंड की हेतै। आबि कऽ महाराज अपन गुरु के चरण पर खसि पड़लखिन, कृपाचार्य के शरण। अपना प्रजा से पूछै छथिन हमरा से एहन अपराध भऽ गेल, हमरा की करबाक चाही? सबके आश्चर्य लगै छै, एहन महात्मा, एहन परम भक्त राजा ई केना पाप कऽ सकै छथि? संभव नहि छै महाराज। ताबे में महात्मा जी के दूत आबि गेलखिन समाचार लऽ कऽ जे इसका सातम दिन अहाँके मौत हैत। आहा, ओहि ब्राह्मण के स्वागत केलखिन, चरण धो के चरणामृत पीलथि, अनेक प्रकार के उपहार दऽ के विदा केलखिन। कहलखिन आइ हम भाग्यशाली, आइ हम संसार के सबसे पैघ भाग्यशाली प्राणी भऽ गेलहुँ। दुनिया में ई बात ककरो नहीं पता छै, सबके पता छै मौत हेतै, लेकिन कहिया हैत तकर तऽ पता नहीं छै। लेकिन आइ हमरा जे पता चलि गेल, एकर अर्थ छै जे भगवान कृपा कऽ रहल छथि हमरा पर मे जे 7 दिन तोरा सुधरेल दऽ रहल छी। गलती भेलो तोरा से, लेकिन महात्मा के देखियौ कृपा जे 7 दिन इहो ने कहि सकै छलखिन ओ श्राप में जे तत्क्षण परीक्षित के मौत, लेकिन 7 दिन क्या कहलखिन? कियाकि वो जैन से गलती नहीं केने रहथिन, अनजान में भेल रहे, तो अनजान में कैल के प्रायश्चित तो कम से कम करते। ताहि दुआरे खूब स्वागत केलखिन ब्राह्मण सबके और कहलखिन जे हम जे पाप केलहुँ तकर दंड हमर प्रजा के नहीं भेटबाक चाही, कियाकि जरा ही नगर अनाथ कर जैसा महात्मा के अपमान केला से तो पूरा वंश समाप्त भऽ जाइ छै, पूरा राज्य समाप्त भऽ जाइ छै। तो तत्क्षण इस्तीफा दऽ देलखिन अपन राज्य से, अपन राजगद्दी से, तत्क्षण तुरंत पार्लियामेंट में, और अपन बेटा के राज तिलक कऽ देलखिन और अपने आबि गेलै तऽ मुजफ्फरपुर नगर, मुजफ्फरनगर शुक्रताल गंगा जी के कात आबि गेलै और महाराज अनशन व्रत धारण कले जे आब अन्न जल ग्रहण नहीं करब जाबे हमरा मुक्ति नहीं भेटत। या अन्न जल हमरा पाप करा देलक, नहीं भूख प्यास लगते, नहीं हम जाके महात्मा के अपमान करते। अब जखन ई महाराज अनशन व्रत कऽ के बैसलखिन तऽ पूरा संसार में हल्ला भेलै, सब महात्मा सब दौड़ऽ लगलखिन। सब महात्मा सब मैत्री जी, औरव जी, च्यवन जी, वशिष्ठ जी, पराशर जी, व्यास जी, वशिष्ठ जी सब एलखिन, अगस्त जी, नारद जी। जे राजा परीक्षित से गलती भेलै ने, लेकिन जैन से तऽ नहि भेलै ने, तैं जाबे हिनकर उद्धार नहि हेतनि ताबे हमसब ओतऽ से हिल नहि सकै छी। सामान्य बच्चा नहीं छथि। सब एलखिन, सबके स्वागत केलखिन। अहो वयम धन्यतमा नृपाणा महत्मानुग्रहणीय शीला राज्ञां कुलं ब्राह्मण पाद शौचा दूराद विसृष्टम बत गर्ह्य कर्म। जखन एतेक महात्मा सबके देखलखिन अबै तऽ साष्टांग प्रणाम केलखिन, जय हो जय हो, हम तऽ धन्य भऽ गेलहुँ, आब तऽ हम दुनिया के सबसे पैघ भाग्यशाली राजा छी, एहन भाग्य तऽ ककरो भेले नहि हेतै जे मरे काल में एतेक महात्मा के दर्शन हमरा भऽ रहल है। एकर अर्थ छै जे भगवान के बड कृपा छनि हमरा पर में। और ओ बुझै छलखिन जे परीक्षित राज भोग में लागि गेलै तऽ ई केना भक्ति मार्ग पर में आयत, तैं ई जैन से हमरा संगे ई व्यवहार भेल। भगवान तऽ हमरा पर कृपा कऽ देले, ई दंड नहि छियै, ई श्राप नहि, तऽ वरदान छी हमरा लेल। सबके स्वागत केलखिन हँ आ सबसे एकेटा प्रार्थना करै छथिन, आशीर्वाद दिअ जे मैत्र्यस्तु सर्वत्र नमो द्विजेभ्यः, संसार में कोनो जीव से हमरा द्वेष नहीं हुए और खास कऽ के समस्त ब्राह्मण के प्रति कखनो अनादर के भाव नहीं हुए हमरा। मैत्र्यस्तु सर्वत्र नमो द्विजेभ्यः, संसार के जते ब्राह्मण छथि तिनका से हमरा मित्रता भऽ जाय, प्रेम भऽ जाय। रतिम प्रसंगाश्च, भगवान के कथा से प्रेम भऽ जाय। जेहि जोनि जन्मो कर्म बसतः राम पद अनुरागम, हम जही जोनी में जाकर जन्म ली हमरा भगवान से प्रेम रहे और भगवान के कथा से प्रेम रहे और भगवान के जे शरीर रूप छथिन महात्मा सब साक्षात शरीरे छथिन, भगवत तनुना भगवान के शरीर के छथिन महात्मा, हुनका दिस हुनकर हुनकर सदैव दर्शन होइत रहे हमरा। एहि तरह महाराज आशीर्वाद मांगलखिन। परीक्षित जी महाराज प्रश्न केलखिन, दूटा जीव के कल्याण केना हेतै और जे जीव के मृत्यु निश्चित छै ओकर कल्याण केना हेतै? कि अचानक सभा के बीच में साक्षात करोड़ों सूर्य के समान तेज धारण केने नीलमणि के आभा से समग्र ओहि वातावरण के आप्लावित करैत साक्षात भगवान सुखदेव जी प्रकट भऽ गेलखिन। तत्र भव भगवान व्यास पुत्रो, व्यास पुत्रो, तत्र भव भगवान व्यास पुत्रो, तत्र भव भगवान व्यास पुत्रो, यदृच्छया गामट मानो न पेक्षः, अलक्षलिंगो निज लाभ तुष्टो, अलक्षलिंगो निज लाभ तुष्टो, वृतश्च बाले रवधूत वेशः, रवधूत वेश, तत्र भव भगवान व्यास पुत्रो, व्यास पुत्रो, तत्र भव भगवान व्यास पुत्र, व्यास पुत्र, तत्र भव भगवान व्यास पुत्र, तत्र भव भगवान व्यास पुत्र। राधे। तत्रा भवद भगवान व्यास पुत्रो यदृच्छया गामट मानोनपेक्ष। वह समय पृथ्वी पर विचरण करैत, अपन इच्छा से विचरण करैत, ककरो से कोनो चीज के आशा नहीं रखैत व्यास नंदन भगवान सुखदेव जी प्रकट भ गेला और उनका शरीर पर कोनो एहन चिन्ह नहीं रहन, कोनो वर्ण नहीं रहन जैसे केओ चिन्ह लेते जी सुखदेव जी छिया। सुखदेव जी के स्वरूप केहन छनि से देखियो। तम द्वय षष्ठ वर्षम, 16 साल के अवस्था, सुकुमार पाद, अत्यंत सुकोमल शरीर, घुंघरल घुंघरल केश छाती से नीचा तक और एकटा कॉपीन पहिरने, एक अलावा हुनका देह पर किछु नहीं छनि, नहीं हाथ में कमंडल, नहीं दंड, किछु नहीं छनि महाराज, मात्र केश छनि, नमर नमर केश सेहो अपन वक्त्र विकीर्ण केशम, ई नहि थकरल तकरल नहि होय ना, उजरल पुजरल केश, घुंघरल घुंघरल भगवान जकाँ केश छनि और दिगंबर वेश धारण केने छथि, प्रलंब बाहुम समरोत्तमाभम। अद्भुत स्वरूप के देख के, हिनकर स्वरूप सौंदर्य के देख के स्त्री सब हिनका पाछू लागि जाइ छथिन। धिया पुता सब देह पर छौर तौर फेंकऽ लगै छनि, बाबाजी नागा बाबाजी आ गया, नागा बाबाजी आ गया, लेकिन हिनका कोनो परवाह नहि। जखन ओहि सभा में पहुंचलखिन तऽ हिनका देखैत देरी स विष्णु रातो तिथय आगताय तस्मै सपर्याम शीर्षा जहार। संपूर्ण सभा माथा झुका के प्रणाम केलखिन सुखदेव जी के, संपूर्ण सभा माथा झुका के प्रणाम केलखिन और जखन राजो उठि गेलखिन और सबसे नमहर आसन दिलखिन बैसे, अखन तक तो आसन रहे, आब महासन, महासने सोप विवेश पूजित, सबसे नमहर सिंहासन दिल गेलनि, स्वागत कयल गेलनि, चरण धोल गेलनि, पुष्पमाला अर्पण कयल गेलनि, चंदन तिलक कयल गेलनि, आरती कयल गेलनि सुखदेव भगवान के और कहै छथिन हम धन्य भऽ गेलहुँ। गृहस्थ व्यक्ति तऽ अहाँके नाम लऽ लिया तऽ उद्धार भऽ जाइ छै। येषाम संस्मरणात् सद्यो पुंसाम शुद्ध्यन्ति वै गृहा किम पुनर्दर्शन, और यदि अहाँके दर्शन भऽ जाय, किम पुनर्दर्शन स्पर्श पाद शौच सनाद भी, यदि अहाँके दर्शन भऽ जाय, स्पर्श भऽ जाय और अहाँके मुंह से कथा सुनै के लेल भेट जाय तऽ जीवन धन्य भऽ जाय। हे महात्मा जी, हे गुरु जी, आइ भगवान के बहुत कृपा छनि। यदि कृपा नहीं छनि तऽ अहाँ सनक महात्मा के दर्शन हमरा किया भऽ रहल है, ओहो मृत्यु काल में। लेकिन हमर किछु जिज्ञासा है सरकार, हम अहाँ से किछु प्रश्न करऽ चाहै छी। यदि हमरा अधिकारी बूझी, पात्रता यदि बूझी हमरा में, तऽ अहाँ उत्तर हमरा दिया। अतः पृच्छामि संसिद्धिं योगिनां परमं गुरुं पुरुषस्येह यत् कार्यं म्रियमाणस्य सर्वथा। एहि संसार में जकर जन्म भेलै ओकर मृत्यु निश्चित छै। कतबो भागि लिया, पड़ा लिया, मौत नहीं छोड़ती ओकरा। तऽ मौत यदि जकरा नहीं छोड़ते ओकर कल्याण केना हेतै? कियाकि जाबे जवानी छै ताबे बुद्धे नहि होइ छै, और जाकि प्रौढ़ावस्था भेलै तऽ घर परिवार के लेल बरद जकाँ खटऽ लागल, चारू दिस कंपटीशन में लागि गेल। गाड़ी नहि है, गाड़ी लेब, एसी नहि है, एसी लेब, फ्रिज नहि है, फ्रिज लेब, मकान दोकान, इएह व्यवहार में लोक अपन जीवन बितबै। आ तखने भऽ जाइ छै धिया पुता, तब धिया पुता पर चलि गेलै माइंड, जब एकरा बनेबाक, एकरा पढ़ेबाक, एकरा लिखेबाक, एकर ब्याह करेबाक। और जखन विवाह भऽ गेलै तऽ कनि पोता पोती भऽ जैतै, कनि ओ खेला लैतहुँ, अब कनि ओकर मूड़न उपनयन करबितहुँ। फुर्सत कहिया छै तऽ से हमरा कहू, छै फुर्सत? जाहि दिन अपना लेल लोक सोचतै जे कनि अपनो लेल सोची, फुर्सत नहि छै। फुर्सत के वक्त में ना सुमिरन का वक्त मांगा। सबसे बेसी फुर्सत कहिया रहै छै मुकेश जी? सबसे बेसी फुर्सत रहै छै जवानी में। एहिमे कोनो चिंता छै अहाँके जोड़ऽ पड़त जे चाउर कतऽ से घर में एतै, दालि कतऽ से एतै, तेल कतऽ से एतै, बिजली के बिल देलियै कि नहि देलियै? 16 साल के भीतर में हम अहाँ से पूछै छी, कोनो चिंता छै बच्चा के? कोनो चिंता नहि छै। बस अहाँ पढ़ू, खेनाइ खाउ, आराम से महाराज सुतू, यह जीवन छै। तऽ यदि एहि समय में अहाँके मन भजन में नहि लागल तऽ अहाँ लिख लिअ, नोट कऽ लिअ, जीवन में कहियो भजन में मन नहि लागत। यदि बचपन में अहाँके भगवान के नाम लैके कीर्तन करैके और कथा सुने के अभ्यास नहीं भेल तऽ कहियो जीवन में नहीं है। और यदि बाद में चलियो जाए तऽ अहाँके मन लगबे नहीं करत, कियाकि ममता रत सन ज्ञान कहानी अति लोभी सन बिरति बखानी। ततेक ममता आबि जाइ छै महाराज देह में जे कथा कतऽ से सुना देते, सुना देते कथा नहीं सुना देते। आइ हमर बेटा आबै वाला छै दिल्ली से, ताहि दुआरे नहीं आयल भेल कथा सुनै लए। ममता बेटा आयल तऽ कनिया बुझते, अहाँ क्या टेंशन हेतै? सब दिन नहीं टेंशन रखबे बे, भोरो में जाके देख सकै छी। नहीं नहीं नहीं, रहबे ई छी ममता। ममता रतन ज्ञान कहानी अति लोभी सन विरत, जकरा लोभग्रस्त कऽ देने छै। हमर भ्राताश्री एखन मुखिया छथिन वर्तमान समय में महिनाथपुर गाम के, भौजी छथिन, कियाकि महिला सीट छै। एक दिन भागवत कथा से आयल रही, बड़ा रौद, प्रचंड रौद, जेठ मासक बात कहै छी। एकटा बूढ़ी लाठी लेने ठीक 2 बजे दोपहर में अहाँके जे कनि हमर पेंशन नहीं चालू भेलै से कनि करती नाम जोड़ि देती। हम जे हुनका देखलियनि तऽ हमरा भेल जे आब 1 घंटा के भीतर में बूढ़ी के प्राण छूटे वाला छै, एहन दशा रहे। ओ रौद, प्रचंड रौद में आन गाम हैठी बाली से थरथराए थरथराए देलखिन। हम कहलिए कते? एक तऽ 200 टका कम दऽ रहल है। हम कहलिए 200 टका के चक्कर में तऽ हमरा लगे जमराजो से नहीं भेंट भऽ जाए अहाँके, तऽ कम से कम भोर साँझ के तऽ कम से कम ख्याल करितहुँ। तखन हुनका विदा केलहुँ गाड़ी वाला के, एकटा कहलियै हिनका कनि हिनका छोड़ि दियौ, नहि तऽ ई नहि होइ जे काल्हि खना हिनका जे छै से फेर लऽ कऽ जाय पड़े दाह संस्कार करै लए, से स्थिति रहै। ई की छियै? ममता रत्सन ज्ञान कहानी अति लोभी सन विरति बखानी। प्यार कब्र में, लेकिन संसार के माया नहीं छूट रहल है और ओ माया एते रह जाइ छै महाराज। तऽ ई कहू, ई जीव के कल्याण केना हेतै जकर मौत निश्चित छै? और इहो कहू जे मनुष्य मात्र के, समस्त मनुष्य के की करबाक चाही, किनकर शरण में जबाक चाही, की सुनबाक चाही, की जप करबाक चाही, कथी के कीर्तन करबाक चाही, केना पूजा करबाक चाही और कथी के त्याग करबाक चाही, से हमरा कहू। ई 7टा प्रश्न केलखिन हँ परीक्षित जी महाराज। और यह 7टा प्रश्न के उत्तर सुखदेव जी महाराज श्री सुखदेव भगवान धर्म सम्राट परीक्षित जी महाराज के सुना रहल छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, राधे जय राधा रमन जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमन जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। ई प्रश्न केलखिन हँ, सुखदेव भगवान के मन गदगद भऽ गेलनि। श्री सुखदेव भगवान के प्रतिज्ञा रहनि जे जाहि दिन अपने सनक श्रोता भेटतै, अपना समान अधिकारी व्यक्ति भेटतै, वएह दिन प्रवचन करब हम। कियाकि महाराज जी तो निर्गुण ब्रह्म के उपासना में लागल रहथिन। परिनिष्ठितो विनैर्गुण्यम उत्तम श्लोक लीलया गृहीत चेता राजर से आख्यानम यदधीतवान। लेकिन जखन हिनका कान में भागवत के श्लोक सुनाय पड़लनि, व्यास जी अपन शिष्य के बैठेलखिन हँ, तखन महाराज दौड़ल दौड़ल आबि गेलखिन आश्रम पर में। तो सुखदेव जी कहे आश्चर्य लगलनि जे मरे काल में लोग तो डॉक्टर के तकैया, भक्ता के ताकैया, तांत्रिक के ताकैया, और ई भगवान के ताकि रहल छथि, ई सामान्य व्यक्ति नहीं छथि। ताहि दुआरे कहै छथिन बरियानेश ते प्रश्न कृतो लोकहितं नृप आत्मविद सम्मतः पुंसा श्रोतव्यादिषु यः परः। हे राजन, आग जो प्रश्न है से बहुत उत्तम है। आइ तक दुनिया में एहन प्रश्न क्यों नहीं केने रहे। हे परीक्षित जी महाराज, आग जो प्रश्न है संपूर्ण जगत का कल्याण करे के लिए गंगा महारानी के समान है। ई अहाँके प्रश्न नहीं है, सबक प्रश्न छी, एहिसँ सबक कल्याण हेतै। कहत सुनत सब कर हित होई। हे परीक्षित जी महाराज, इस संसार में जिनका भगवान से प्रेम छनि वह व्यक्ति कथा के अधिकारी छथि। जिनका भगवान से प्रेम नहीं छनि हुनका कथा के अधिकारी नहीं छथि। कृष्ण ही केवल भगति प्यारी, जो सुमिरे सो ही अधिकारी। जो सुमिरे सो ही अधिकारी। जिनका भगवान से प्रेम छनि वह व्यक्ति कथा के अधिकारी छनि। राम कथा के ते अधिकारी, जिनको सत्संग गति अति प्यारी, जिनको सत संगति अति प्यारी, राम कथा के ते अधिकारी। जिनका सत्संग से प्रेम छनि वह व्यक्ति कथा के अधिकारी छथि। हे परीक्षित, जितेन्द्रियास्मत् रते बुद्धस्य गृहाश्रमः किं न करोत्यवध्यम। जे व्यक्ति अपना मन के भगवान में लगेने छै, जे अपन मन के कथा में लगेने छै, तो वो व्यक्ति गृहस्थो जीवन में रहता तो बंधन में नहीं पड़ता, उधार भऽ जेतनि हुनकर। गृहस्थ जीवन में के पकड़ा जाइ छै, के बंधन में पड़ै छै, तो काम क्रोध मद लोभ, काम क्रोध मद लोभ रत गृहासक्त दुख रूप, ते किमि जानहि रघुपति परे मूढ़ तम कूप। रामचरितमानस में देलखिन गृहस्थ जीवन तो भेटले लोग के भवसागर से अपनो पार करे के लेल, अपन पत्नियों के पार करावे ले, अपन बच्चों के, अपन कुटुंबों के, सबके एक दिस से परामर्श दिए, भजन करू भजन करू भजन करू, एहि अलावा किछु दुनिया में काज नहीं देत। भजन, नित्य भजन करू। सबके प्रेरणा, अपना संतानों के, सबके भजन के लेल उपदेश करबाक चाही, कियाकि और केओ उद्धार नहीं कऽ सके। लेकिन हे परीक्षित, विडंबना छै संसार के, हजारों ग्रंथ और हजारों सत्संग भेला के बादो जीव के कल्याण नहीं छै। गरुड़ पुराण में गरुड़ जी महाराज कहलखिन, किया जीव नरक में जाइ छै से कहू। भगवान कहलखिन, नॉर्मल गप छै। सुगमम भगवन नाम जिह्वा च वसवर्तिनी तथापि नरकम यान्ति धिग धिगस्तु नराधमान। मनुष्य से पैघ भाग्यशाली जन्तु एहि संपूर्ण विश्व में केओ नहि छै। देवतो नहि छथि एते भाग्यशाली जते भाग्य मनुष्य के छै। देवता भोग में लागि जाइ छै तो भजन नहि कऽ पाबै छै, आ मनुष्य के भगवान जीह देलखिन हँ, सीताराम राधे श्याम। एहिमे कोनो मेहनत छै? अहाँ 4 घंटा बैस कऽ भजन करियौ, अहाँके प्यास नहि लागत। बस 15 मिनट ककरो गारि पढ़ि दियौ तऽ तुरंत ओकर बाद प्यास लागि जायत अहाँके। भगवान के भजन, भगवान के कथा में ध्यानो पड़ै छै जे पानिओ पीबतहुँ। अहाँ तऽ देख रहल छी, कथा में एगो रति स्मरण होइ छै जे कनि एक रति चाय पी लेतहुँ, बड़ी काल बजलहुँ, हौ चाय, चाय बनाबऽ, कनि जल पी लेतहुँ। ध्यान पड़ै छै 4 घंटा कथा में, कियाकि भगवान के कथा के रस जकरा भीतर जहत रहतै ओकरा ओहि सांसारिक चीज से मतलब छै। विडंबना छै जे एतेक बात भेलाके बादो लोक एकरा नहि सुनऽ चाहै छै, आ यदि सुनलक तकरा भीतर जाय नहि देबऽ। एतेक कतौ हमरा सबके कयल हैत? अहिना कहलखिन व्यास जी, चल एते नहि पार लागत जतेक गप कहै छथिन। अरे, जतेक 4 घंटा कहै छी तकर निचोड़ छै केवल भगवान के नाम जप करू, सबसे प्रेम करू। दुएटा बात छै, ककरो से दुश्मनी नहि और भगवान के प्रेम से नाम जप करू, अपन कर्तव्य के पालन करू। भऽ गेलै एतनी सबटा निचोड़। सातक दिन का निचोड़ यह छै। एतनो नहीं समर्थ है, लेकिन हमरा अहाँके नहीं समरिय। जी रहला के बादो एतेक सफल, एतेक सुगम भगवान के नाम और जी देने छथि, लेकिन भगवानक नाम जप नहीं कैल है, तो करे की छी हम सब? हमारा समय कैसे बर्बाद हो रहा है? मनुष्य का समय कैसे व्यर्थ बर्बाद होता है? तो कल की निद्रया ह्रियते नक्तम व्यवाये च वावयः दिवाचार्थे हया राजन कुटुंब भरणे नवा, कुटुंब भरणे नवा। राति सुति के बिता दै छियै। निद्रा ह्रियते नक्तम, राति समाप्त भऽ गेल सुते में, दिन समाप्त भऽ गेल अर्थ के उपार्जन में। प्रभाते मलमूत्राभ्याम, केना बर्बाद होइ छै समय देखियौ। भोरे भोर उठे देरी, जाबे चाय सामने में नहि आयत ताबे होश नहि अबै छै। उठियो ने पप्पा, चाय लाबऽ ने बना कऽ, कनि चाय लाबऽ। नहीं छै कि नहीं? चाचा उठियो ने, चाय कनि देखक ने कतौ, चाय, चाय नहीं छै? बस प्रभाते चाय दर्शनम। पर पहले होइ छलै प्रभाते कर दर्शनम। उठे देरी हाथ देखै छलथि लोग। कराग्रे वसते लक्ष्मी कर मध्य सरस्वती कर मूले स्थितो ब्रह्मा प्रभाते कर दर्शनम। लेकिन आब की होइ छै? प्रभाते चाय दर्शनम। चाय, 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 जल लाब। ओहिके बाद लोग बन जाइए, अपन रगड़लक हाथ पर में, की कहै छै ओकरा पता नहि, सुरती, हाँ, की कहै छै ओकरा? 80 चुटकी, चुटकी 90 ताल, फिर देखो खैनी का कमाल। रगड़े विदा भेल बाथरूम, 1 घंटा में निकलते उम्हर से गेलै, 2 घंटा चलि गेलै, बर्बाद भेलै। और एक बाद अब ब्रशे करै छी तऽ 20 मिनट ब्रश करै छी, नहाय छी तऽ 20 मिनट नहा रहल छी, कपड़ा खींच रहल छी, एहि सबमे समय देबै। लेकिन जखन भजन के अवसर एतै तऽ समय नहि है। लाला, जल्दी से नाश्ता देबै, लेट बोलो, लेट बोलो, जल्दी जाब ऑफिस लाला। विदा भेल लोग। फेर आब भरि दिन वएह रमा खटोला में, साँझ में आयल हायल, फेर चाय बना कनी जल्दी से, होश नहीं छो, बड लोड बढ़ि गेल। चाय पीलहुँ, टीवी ऑन कऽ के समाचार देखलहुँ, ककरा टिकट भेटलै, ककरा कटलै, के मरलै, के कुहरलै, कतऽ की भेलै, देखलहुँ टीवी पर। फेर साँझ भेलै, चायके टाइम, नाश्ताके टाइम, लोक आबि गेलनि, घुमै लए विदा भेलहुँ। फेर रातिमे भोजनके समय भऽ गेल, भोजन केलहुँ, सुति रहलहुँ। तऽ निद्रा हरियते नक्तम, राति बीत गेल सुते में, दिन बीत गेल अर्थ के उपार्जन करे में, और ऐसे यदि समय बचल कहियो छुट्टी भेल तऽ कुटुम्ब भरने नवा। कनिया के अलग डिमांड छै, अगिला रेव के हमरा ई चीज चाही, आ नहीं चाही तऽ नहीं भेटतै तखन देख लेबै, अहाँ अहीं रहब कि हमही रहब। बेटा के अलग फरमाइश, माय बाप के अलग फरमाइश, नौकर के अलग फरमाइश, आ नहीं ओतऽ उपनयन छै, ओतऽ बियाह छै, फलाना ठाम नहीं जायब तऽ अजस भऽ जायत। ओ जे एक दिन रवि बचल जे कम से कम आइयो कम से कम पूजा पाठ करी, तो ओहि दिन कुटुम्ब भरने बा। लोक के मेंटेन करे में टाइम चलि गेल। एहि तरह हमर सबके समय चलि जाइए। देहापत्य कलत्रादि ख्वात्मशयनेष्व सत्सपि तेषां प्रमत्तो निधनं पश्यन्नपि न पश्यति। एहि तरह शरीर के चक्कर में, परिवार के चक्कर में और संसार के चक्कर में, घर के चक्कर में हमर अहाँके समय चलि जाइए, लेकिन भगवान पर समय नहीं देल है। जाहिके लेल मानव शरीर भेटल रहे। और यदि केओ कहत भजन करे ले तो ओकरा नाना तरह के अपन समस्या पहले देखा देबै, सरकार हमरा संग एना छै ताहि दुआरे हमरा ओते नहि हैत। यदि केओ कहलक ई चीज कहलियै नहि हमरा लग केना हेतै, हमरा तऽ बड़ समस्या छै। ई भेल नाटक। जेना एकटा गाम में एकटा नवकी कनिया नाटक करऽ लगलखिन, दुरागमन भेलनि, दुरागमन होइत देरी ओकरा अगले दिन अहाँके जे छै भरपड़ी जे होइत रहे, अब पर बटैत रहे, भूत पकड़ि लेलखिन नवकी कनिया के। दुरागमन भऽ के एलखिन कनिया, भूत पकड़ि लेलकै, हल्ला मचि गेल पूरा गाम में। जेहो नहि अबिते गोर लगाय के डर से नहि अयबाक रहे ओकरा, पाइ देबऽ पड़ै छै कनिया के ने, तऽ ओहि डरे जकरा नहियो जेबाक रहे से कहलकै आब भूती कनिया के तऽ पाइ नहि देबऽ पड़तौ, चल देख लै छी। सब आयल देखै के लेल कनिया के, बड़का बड़का धैम सब अहाँके धूमन मारने जा रहल है, लेकिन ओ कनिया के भूत उतरै लए तैयार नहि। आ महाराज अशांत पूरा अंगना, आ सबसे बेसी टेंशन ओहि बर के जकर कनिया के भूत पकड़ने रहे, बेचारा ओ कतऽ भागत, सब तऽ चलि जेतै, राति में तऽ सुतऽ पड़तै घर में ओकरे, भरि राति नींद नहि, कियाकि कनिया केस लटके नहि बैसल रहै छै पलंग पर, मुड़ी हिलबैत रहल भरि राति बेचारा। 3 दिन से सुतल नहीं रहे, भोर में बैसल दलान पर में, तो गामक गुरुजी एकटा मास्टर साहब रहथिन, ओकरा बच्चा में पढ़ेने रहथिन, देखलखिन, एलखिन भेंट करे ले, बियाह भेलै, दुरागमन भेलै, आशीर्वाद दिल, देखलखिन मोन लटकल, की बात छै बच्चा बौआ मोन लटकल छ? गुरुजी एना ना बात भऽ गेलै, कनिया जे एलखिन से हुनका भूत पकड़ि लेलकै, बस एतनी टा समस्या, ताहि लेल अहाँ मोन के माहुर केने छी। अच्छा देखेलियै लोक सबसे, हाँ बहुत तांत्रिक सब ले, लेकिन नहीं समरे वाला छै, भूत बढ़ले जा रहल छै। पहिलुक दिन कहलकै हम 1 गोटे छियो, आब कहै छै हम 7 गोटे धेने छियो, आब धीरे धीरे ओकर संख्या बढ़ले जा रहल छै। अच्छा एकटा काज कर, जगह बदलि दहुन, भऽ सकै जगह दुआरे सेहो भेल हेतै, घरारी खराब रहै छै, घर खराब रहै छै। कतऽ लऽ जाइए गुरुजी अहीं कहू ने। अच्छा अहाँ रहै छी कतऽ? दिल्लीमे रहै छी हम। टिकट कटो और एकरा लऽ कऽ दिल्ली जाओ, अहाँ लऽ कऽ जाओ, हम कहै छी अहाँके ठीक भऽ जेतै, कियाकि जगह चेंज केलासँ देखबै कोनो कोनो खुट्टा पर मे अहाँके माल से मरखा भऽ जायत, एहि खुट्टा पर बढ़ियो गाय के तो बमकऽ लागत, दूधे नहि देत, आ फेर खुट्टा चेंज कऽ दियौ ठीक भऽ जाइ छै। खुट्टा खुट्टा के बात होइ छै। शिबू वाला पैर की कऽ देलकै, ओ अहाँके जा के टिकट कटेलक लऽ के विदा, ओहिना ओ केस झबरी लटकेने छै, ट्रेनो में बैसले तऽ केस के नहि थकरलकै, ऊ कऽ रहल छै ओ, लेकिन जा कि स्टेशन आब महाराज अबै वाला छै, गाजियाबाद से बढ़ले आगू ट्रेन, पैर देलकै स्टेशन पर, कहलकै आब हम ठीक छी, मोन हल्लुक भऽ गेल। मोन हल्लुक भऽ गेलै ओकर। तेषाम प्रमत्तो निधनम पश्यन नपी न पश्यति, उतरे दरी ठीक भऽ गेलै बहुत। तऽ बाद में पता चली भूत नैहरे से लऽ के आयल रहे, और पहले से सेटिंग रहे जे बिना दिल्ली गेने भूत नहीं उतरो, ध्यान रखिया। आब हम अहाँ से पूछै छी, छियै तऽ ई हास्य बात, लेकिन एहिसँ हमरा शिक्षा, व्यंग्यसँ सेहो शिक्षा लेल जाइ छै ने, व्यंग्य जे कथा होइ छै ओहोसँ शिक्षा लेल जाइ छै। जे ओकरा जे भूत रहे कतबो एलै भक्ता सब तऽ नहि उतरलै, किया तऽ भूत रहबे नहि करे। यदि हमरा बुखार नहि है आ घरमे मुँह लटकेने बैसल छी हम, बीमारी दोसर टाइपके है, लटका लोक कहलक जे ई काज करू, नहि हम बुखार पकड़ने है, तऽ दवाइ खाउ, तऽ नहि से दवाइयो नहि खायब हम। आब बुखार नहि छै, ओकरा कतबो दवाइ खुआ दो तऽ ओकर नाटक वाला बुखार उतरतै। ठीक तेना हम सब जे नाटक कऽ रहल छी भूत लागे वाला, ओ भूत जावे ओ दिल्ली नहि पहुँचतै तावे नाटक। तो कहिया नाटक उतरत? जहिया जमराज के स्टेशन पर उतरब जमपुरी में। कहिया? जहिया जमपुरी में उतरबे। दिल्ली में तो जहांगीरपुरी छे और ई छियै जमपुरी। जमपुरी के स्टेशन पर उतरे देरी सबटा भूत समाप्त। तखन कहै छी आब मोन हल्लुक लगे, आब भजन करितहुँ, तहन तऽ चांसे नहि। आब तऽ टाइम बीत गेल महाराज। ताहि दुआरे भजन कहिया करबै से हमरा कहू। तऽ जे जीव चाहै छथि जे हमर कल्याण हुए तिनका लेल ई बात छनि। यदि अहाँ चाहै छी हमर कल्याण नहि हुए तऽ अहाँके लेल ई बात नहि अइ। जे चाहै छथिन जे हमरा सुधरबाक अइ, जे चाहै छथिन हमर उद्धार केना हैत, तऽ हुनका तीन टा काज करबाक चाही। श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेच्छता भयम तस्माद् भारत सर्वात्मा भगवान ईश्वरो हरि। जे चाहै छथि हमर कल्याण हुए तऽ हे परीक्षित, तो भगवान श्री हरि श्री कृष्ण श्री राम के शरणागत भऽ के अजीब हुनकर कथा के सुनैत, हुनकर कीर्तन करैत और हुनका स्मरण करैत, याद करैत भगवान के, ई तीने टा काज करते तऽ हुनकर कल्याण भऽ जेतै। परीक्षित कहलखिन तऽ ई तऽ महाराज जकर शरीर स्वस्थ हेतै तकरे हेतै, लेकिन जे बीमार भऽ जेतै तकरा तऽ नहि बैस कऽ कथा सुनल हेतै, नहि कीर्तन कयल हेतै, और नहि स्मरण शक्ति रहतै, तऽ ओकरा की करबाक चाही? तऽ कहलखिन हुनका ई करबाक चाही, एतन निर्विद्यमाना नाम इच्छताम कुतो भयम योगिनाम नृप निर्णीतम हरेह नामानुकीर्तनम। ओ एकमात्र भगवान के नाम कीर्तन प्रारंभ कऽ देत। सुतलो सुतलो तऽ नाम लेल हेतै ने, बैसलो बैसलो तऽ कीर्तन कयल हेतै कि नहि, नाम लेल हेतै कि नहि? श्री राम जय राम जय जय राम, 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 राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम, सीता राम जय सीता राम, सीता राम जय सीता राम। एहि करे में कोनो मेहनत छै? अहाँ काज करैत रहू, स्नान करैत रहू, नहाइत रहू, खेती करैत रहू, सुतल रहू, पड़ल रहू, भगवान के नाम लैत रहू। आ भगवानक नाम के कते पुण्य छै से पहिले एकटा श्लोक में बुझा दै छी। एकरा सामान्य नहि बुझियौ अहाँ। ई जहाँ देखैत हेबै केओ झोड़ी माला लऽ कऽ नाम जप कऽ रहल छथि, ओ सामान्य व्यक्ति नहि छथि। हुनका दर्शन कला मात्र से, हुनका प्रणाम कला मात्र से ओते पुण्य व्यक्ति के प्राप्त भऽ जाइ छै। प्रणाम कला मात्र से। महाभारत में भीष्म पितामह कहै छथिन जे भक्त के दर्शन भऽ जाय तऽ भगवान के अहेतुकी कृपा, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। संत सज्जन भक्त के दर्शन सामान्य संत मने ई नहि जे आन गाम से जे आबैत हुनके महात्मा बुझबै ने, अपना गाम में जो है से महात्मा नहीं छिया। दूरक ढोल सुहान बारी को पटुआ तीत, एहन बात नहीं रखबाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। संत के दर्शन करबाक चाही, भगत के दर्शन प्रणाम करबाक चाही और इस महान पुण्य के प्राप्ति होइ छै। तो भगवानक नाम भाय कुभाय अनख आलसु, नाम जपत मंगल दिशि दसु। रामचरित मानस में कहलखिन कहुना के भगवानक नाम लेबनि तैयो कल्याणे हैत। भक्तमाल में एकटा मुसलमान के सुग्गर मारि देलकै, पीठ में भोंकि देलकै दांत और वो गाम पर आबि के अपना कनिया कहलखिन हराम ने मार दिया, हराम ने मार दिया। और कहे तो ओकर प्राण छूटि गेलै। मुसलमान के अनुसारे हराम होइ छै सुअर के, हरामी नहि कहै छै, हराम। ओ मरे काल में जखन जमराज के दूत एलखिन तऽ भगवान के दूत पकड़ि लेलखिन, अरे ई राम के नाम लेलकै। जमराज के दूत कहलखिन राम कतऽ कहलकै ओ यौ अरे ह राम ह राम की कहलकै राम। जेना सुधीरा कहै छलखिन उगना के हे हर छी। विद्यापति जी कहथिन ई हेहरा के पोसने छी अहाँ, ई हे हर छी। उगना कहथिन हम हे हर तऽ छियै, हे हर हमर करहु प्रतिपाला, हैं सब विधि बाजलो माया जाला। हे हर, हर मने महादेव। लोग ने कहै छै हे हर छी। आब अहाँ कहू जी गाइड छियै? हे हर, हे हरि, तहिना ह राम। तो भगवानक नाम कहुना के लेबनि, उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना, राम राम कही जे जमुहाई, तिनहि न पाप पुंज समुहाई। भगवान के नाम कहुना के लेबे, उल्टा पुल्टा सुल्टा, भाव से अभाव से कुभाव से प्रेम से भगवान के नाम कल्याणकारी छथिन महाराज, कल्याण कऽ दै छथिन। भगवान के नाम से प्रेम कऽ लिअ। धर्मशास्त्र कहै छथिन स्नातः सर्व तीर्थेषु सर्वयज्ञेषु दीक्षितः सर्वदान फल प्राप्तम जेन संकीर्तितो हरिः। संसार के समस्त तीर्थ में स्नान करे के पुण्य ओहि व्यक्ति के प्राप्त भऽ जाइ छै जे एक बेर हरि कहि दै छै। अहाँ भरि जीवन तऽ छोड़ि दियौ, एक बेर अगर अहाँके नाम मुँह से निकलि गेल हरि राम कृष्ण सीताराम राधेश्याम एक बेर, तऽ कते पुण्य प्राप्त होइ छै? स्नात सर्व तीर्थेषु, 3.5 करोड़ तीर्थ में नहाय के पुण्य ओकरा प्राप्त होइ छै। सर्व यज्ञेषु दीक्षित, संसार के समस्त यज्ञ के ओकरा पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। और सर्वदान फल प्राप्तम, समस्त दान के फल ओकरा प्राप्त भऽ जाइ छै। येन संकीर्तितो हरिहि। तैं अहाँ एकोदिष्टो करबै तऽ महापात्र कहै छथिन ओम विष्णुर विष्णुर हरिर हरि, ओम विष्णुर विष्णुर हरिर हरि। पूजा करे लए बैसू, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः। अब कोनो भी देवता के संकल्प करबै ने, हाथ में जल लिअ, संकल्प करियौ ओम विष्णुर विष्णुर हरिर हरि श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णु राज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो हणि द्वितीय परार्धे श्री श्वेत वाराह कल्पे वैवस्वत मनवंतरे अष्टाविंशति तमे कलयुगे कलि प्रथम चरणे। भगवान के नाम लेने बिना काचे एकोदिष्ट समाप्त भ गेल। ओम प्रमादात कुर्वताम कर्म प्रच्यवेदाध्वरे सुजत स्मरणादेव तद विष्णु संपूर्णम स्यादिति श्रुति। अंतो में भगवानक नाम आ बीच बीच में आचमन करायल जाइ छै महाराज। भगवान के नामे से आचमन होइ छै। भगवान के नाम समस्त पाप के नष्ट कऽ दै छै। ताहि दुआरे भगवान के नाम से प्रेम कऽ लिअ तऽ जन्म लाभ पर पुंसाम। तऽ आब कहबै जहन एके बेर नाम लेला से कल्याण छै तऽ झोड़ी माला किया पकड़ू हम सब, ई माला पर जप किया करू, किया जप करू? कहलखिन ई अभ्यास छियै, जेना देखैत हेबै हरदम तऽ युद्ध नहि होइ छै, लेकिन सेना के अभ्यास चलैत रहै छै हरदम। युद्ध अभ्यास सेना के, चाहे जल सेना हो, थल सेना हो, वायु सेना हो, ओकर चलैत रहै छै कि नहि अभ्यास? किया अभ्यास चलै छै महाराज? एहि दुआरे अभ्यास चलै छै जे कखन अटैक भऽ जाय, तखन कहते यौ जंग लागि गेल छै, राइफल में जंग लागि गेलै, कनि एकरा गरम पानि मे दियौ। से नहि हेतै, डेली प्रैक्टिस हेतै महाराज। करोड़ों रुपया खर्च छै भारत सरकार के सेना पर में, केवल अभ्यास पर में, तो नाजायज नहीं छियै अभ्यास के कारण। तऽ तैं अभ्यास बनल रहे अंत काल तक, तैं ई अभ्यास छियै। ई की छियै? अभ्यास, जे कहियो आदत नहीं छूटे। तैं बहाना बना देलखिन गुरुजी सब, अहाँके 16 माला जप करऽ पड़त, अहाँके 10 माला जप करऽ पड़त, अहाँके 4 माला जप करऽ पड़त। आ संसार में जे मंत्र लिअ, किछु कहै छै एको बेर आ पुछियो जाके तऽ 3 बेर जप कऽ लै छी हाथ पर, खेबै 5 बेर, जप करबै 3 बेर। ई 3 बेर अहाँ भगवती के नाम जप कऽ रहल छियनि उंगरी पर, या 10 बेर, ताहिसँ कल्याण होयवला छै? कल्याण हेबे करतै, लेकिन जे लाभ हेबाक चाही से नहि हेतै। तैं अभ्यास करबाक छै जे अंत काल मृत्यु के समय जखन आवे तो भगवान के याद आबि जाए। हे परीक्षित, जन्म लाभ पर पुंसाम अंते नारायण स्मृति। अंत समय में अगर भगवान नारायण के स्मरण नहीं भेल तो जीवन बर्बाद भ गेल। तैं ने अजामिल के जे बेटा के नाम नारायण रहनि और नारायण के पुकार केलखिन तऽ भगवान आबि गेलखिन, भगवान के दूत आबि गेलखिन रक्षा करै लए। तैं अपना सब एहिठमा बेटो के नाम व्यक्ति भगवान पर राखै छलै, बेटी के नाम भगवान भगवती पर में। आइ काल्हि देख लियौ टॉमी, एकटा एलै दिन तकबै लए, कहलियै की नाम छै, तऽ टॉमी नाम छै। हम कहलियै इंग्लैंड में कुकुर के नाम लोग राखै छै। टिंकू ई नाम छियै, ई नाम छियै। आब कहू तऽ बॉबी ई नाम कतऽ से एलै? एक आदमी फोन कले जे हमर कनि पोता के कनि मूड़न के दिन ताकि दियौ, नैत के पोता के नहि, नैत के हम नाम। ओ हुनकर नानी कहले जे हम नाम रखने छियै बच्चा के प्रिंस आ दादी कहै छै गोपाल जी। तऽ हम कहलियै कोन नाम पर नाम दिन तकेबै? हमर नाम पर दिन तकबै कि गोपाल नंबर पर किया दिन तकबै? हम कहलियै देखियौ दुर्भाग्य केहन छै, जतऽ गोपाल जी सनक नाम ओहि पोता के ततऽ कहै छै प्रिंस। जेहने नाम रखबै तेहने ने संस्कार हेतै भाई। नाम राखे के तात्पर्य की छै? संतान के नाम, भगवान के नाम। ये संतान से मोह होइ छै व्यक्ति के। आ मरैयो काल में अगर अपन बेटे के नाम मोन पड़ि गेलै, अपन बेटिए के नाम मोन पड़ि गेलै, लक्ष्मी के बजा दिया, सरस्वती के बजा दिया, गंगा के बजा दिया, नारायण के बजा दिया, हमर राम राम के बजा दिया, हाँ, जटाधर गंगाधर शिव शंकर के बजा दिया, तो ओकर उद्धार निश्चित छै। जीवन में करोड़ों पाप के नहीं हेतै तैयो अंत काल में भगवान उद्धार कऽ देथिन ओकर। तैं लोग नाम राखैए नीक जगह। तऽ अंतिम समय में भगवानक नाम कखन है? तऽ जखन डेली अभ्यास करबै तखन। एक बेर महादेव जखन देखलखिन जे दुनिया में केओ धर्म नहीं कऽ रहल है, तऽ महादेव के तामस उठि गेलनि और महादेव कहलखिन आइ से डमरू नहीं बजायब आब हम, कियाकि जखन हम डमरू बजबै छी तखने सृष्टि चलै छै, तऽ डमरू बजनाइए छोड़ि देबै। डमरू जे बजबै छथिन महादेव डेली, तऽ वएह डमरू पर दुनिया चलि रहल छै। तऽ कहलखिन ऐसा डमरू नहीं बजायब हम। आ महाराज अकाल पड़ि गेलै, 10 साल तक बरसे नहीं भेलै महाराज ढंग से, पूरा अकाल, वज्र अकाल, धरती फाटि गेलै महाराज। एक दिन दुपहरिया के समय में महादेव बसहा पर बैस के जाइत रहे तऽ देखलखिन एकटा किसान के खेत में हर जोते। कहलखिन देखियौ ई मूर्ख के, 10 साल से पानि नहि भेलै, अनेरो झूठे के खेत में खुरचाई काटि रहल है। तऽ एलखिन आबि कऽ किसान के बुझबऽ लगलखिन, रूप बदलि के महात्मा के वेश बना कऽ कहलखिन बच्चा आज ई खेत में हर जोते छी, एहिसँ किछु नहि होयवला है, एहिसँ किछु नहि होयवला है, ताहि दुआरे एकरा बंद कऽ दियौ आ प्रेम से गाम पर चलि जाओ। 10 साल से वर्षा नहि भेलै, आगू और वर्षा नहि हेतै। तो किसान कहलकनि महाराज जी महात्मा जी प्रणाम, हम ई बात बुझै छियै जे समय विकराल अकाल भऽ गेल छै, लेकिन हम एहि दुआरे रोज अबै छी हर जोतै के लेल जे कहीं हमर हर काल्हि यदि कहीं वर्षा भऽ गेलै, हमर आदत छूटल रहत तऽ हर नहि जोतल हैत, दोसर पर आश्रित रहऽ पड़त। तैं हम रोज प्रैक्टिस करै छी। जेना संगीते के रोज अभ्यास नहि करबै तऽ अहाँके बर्बाद भऽ जायत। कोनो भी चीजके रोज अभ्यास नहि करियौ तऽ अहाँके दिक्कत है। बैसैके अभ्यास, हमसब बी एड गेल रही करै लए दक्षिण भारत तिरुपति बालाजी, 1 साल तक पैर लटका कऽ बैसऽ पड़ल हमरा सबके बेंच डेस्क पर में। ओहिके बाद जे एलहुँ कथा करै लए तऽ पलथा मारले नहि हुए, कियाकि 1 साल तक तऽ जूता पहिर के पैर लटका कऽ नीचा में बैसल, पैर लटका कऽ बेंच डेस्क पर। आब ओहिके बाद अभ्यास की गेलहुँ, अखन जेना पी एच डी ए जे करै छी दरभंगा यूनिवर्सिटी से, तऽ आब यदि परीक्षो होइ छै तऽ बेंचो डेस्क पर में पलथे मारि कऽ बैसलहुँ, पैर लटका कऽ नहि। जे ई हमर अभ्यास तऽ जीवन पर्यंत बनल रहबाक चाही। यदि 3 घंटा हमरा नहि बैसल हैत तऽ फेर जीवनमे भजन केना कयल हैत? ताहि दुआरे हम रोज अबै छी हर जोतैके लेल, ई बुझैत जे नहि किछु हेतै तैयो। महादेव कहलखिन बात तऽ ठीक कहि रहल है, 10 साल से तऽ हमरू डमरू डमरू नहि बजली, कहीं हमहूँ नहि तऽ बिसरि गेल हेबै। तुरंत झोरी से निकालि कऽ डमरू जाके बजलखिन कि बरखा भऽ गेलै, तुरंत वर्षा भऽ गेलै। तैं महादेव रोज नृत्य करै छथि, रोज डमरू बजबै छथि प्रत्येक दिन। जटा टवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गले बलम्ब लंबितां भुजंग तुंग मालिका। रावण स्तोत्र पाठ करै छलखिन, महादेव नाचै छलखिन। रोज रोज अभ्यास बनल रहबाक छै, तैं भजन जरूरी छै। आ ओ ओना जे हाथ ताथ पर गानि के ताहिसँ नहि हैत, माला पर जप केलासँ ओकर सिद्धि होइ छै। तैं रुद्राक्ष के माला पर, तुलसी माला पर, कमलगट्टा के माला पर, एहि माला पर मे व्यक्ति के बेल के माला पर, बेलक दाना के, बेलक जे लकड़ी तकरो माला होइ छै, ओहि माला पर व्यक्ति के जन जप करबाक चाही। ओहिसँ सिद्धि व्यक्ति के प्राप्त होइ छै, ओकर पुण्य व्यक्ति के प्राप्त होइ छै। हे राजन, अहाँके हम श्रीमद् भागवत कथा सुनायब, अहाँके सभक प्रश्न के उत्तर इएह मे भेट जायत। ई हमरा हमर पिताजी देने रहथि। राजा परीक्षित कहलखिन, सरकार श्रीमद् भागवत अथाह छथिन और समय के बड़ा अभाव छै, इतनी समय में कना पार लगते से कहू। कहलखिन हाल में बड समय। राधे, अहाँ में बहुत समय। एकटा खटवांग नामक राजा भेलखिन सूर्य वंश में, जिनकर नाम रहन खटवांग। खटवांगो नाम राजर्षि ज्ञातवेतामिहायुष मुहूर्तात् सर्वम उत्सृज्य गतवान अभयम हरिम। हुनकर औरदा बचि गेलनि केवल 2 घड़ी, 48 मिनट के औरदा बचि गेल रहनि। ओ रहथिन ओहि समय में स्वर्ग में, देवराज इंद्र के सहायता करे ले गेल रहथिन युद्ध में, रणभूमि में राक्षस संगे मारि होइत रहते में बोरो प्लेयर में गेल रहथिन। युद्ध में विजय प्राप्त हेतनि तो युद्ध में विजय भेला के बाद देवता सब कहलखिन जे किछु मांगि लिअ हमरा सबसे। तऽ की मांगि लिअ? मांगू की वरदान ले। तऽ राजा कहलखिन हमर औरदा कते बचल है से हमरा कहू। तऽ 48 मिनट के आयु बचि गेलै। तऽ राजा कहलखिन हमरा 1 मिनट में पहुंचा देब अयोध्या, मात्र 1 मिनट में। कहलखिन हाँ, देवता तऽ मन के गति से एके बेर मन में सेलेक्ट केलखिन अयोध्या, सीधे पहुंच गेलखिन अयोध्या। जेना हम सेलेक्ट करै छी मोबाइल पर लंदन फोन, तऽ लंदन लगै छै कि नहि? ओहिमे कते काल लगै छै महाराज? 1 मिनट लगै छै कि 1 मिनट से भीतरे सेकेंडे में लागि जाइ छै। कतेक नेटवर्क छै तागड़ा, नेटवर्क सही हेबाक चाही। तऽ तुरंत अयोध्या पहुंचा देलखिन, अपन बेटा के राजगद्दी दऽ देलखिन। दौड़ल दौड़ल सरजू नदी के कात एलथि, अब प्रेम से भजन करऽ लगला तऽ 2 घड़ी में हुनकर उद्धार भऽ गेलै। जमराज जे ले लेलखिन तऽ देखलखिन कीर्तन करे, तऽ कीर्तन करे वाला के देख के जमराज प्रणाम कऽ के चलि जाइ छथिन। तऽ आब कभी प्राण केना जेतै ओकर? हुनकर प्राण के लेल भगवान के दूत अबै छथिन, जमराज के दूत नहि, जे भक्त छथि भगवान के। आ गरुड़ पुराण में पढ़ि सकै छी, विमान पर लऽ के जाइ छथिन हुनका, भगवान के धाम भेट। एतऽ 2 घड़ी में कल्याण भऽ गेलै। ताहि दुआरे जीवन पर्यंत अभ्यास करबाक छै। जै हुनका बचपन से अभ्यास रहनि तैं अंत में कहलखिन देवता सबके जे हमरा अयोध्या पहुंचा दिअ, हम भजन करब हम। लेकिन हमरा सबके भजन नहीं नीक लगे, किया? तो लोग कुचिष्टा करैए ताहि दुआरे। फलां लोक एना कहि देलक तैं चानन केनाइ छोड़ि देलियै, फलां लोक एना कहलक ताहि दिन से तिलक कंठी छोड़ि देलियै, रुद्राक्ष छोड़ि देलियै, त्रिपुंड केनाइ छोड़ि देलियै, मंदिर जेनाइ छोड़ि देलियै, धोती पहिरनाइ छोड़ि देलियै। लोक के कहला पर में लोक उद्धार करत अहाँके। बड़ा सुंदर भाव छनि महाराज ब्रह्मानंद जी महाराज के। स्त्री लगा दे। हमें है काम ईश्वर से, किससे काम है? ईश्वर से, संसार से काम नहीं है। हमें है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। जगत रूठे तो रूठन दे। हमें है काम ईश्वर से, हमें है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। जगत रूठे तो रूठन दे। जगत रूठे तो रूठन दे। काम ईश्वर से। लाज लोकन की। हुकुम परिवार सुतदारा, माल धन लाज लोकन के। माल धन लाज लोकन की, माल धन लाज लोकन। हरि का भजन करने से, हरि का भजन करने से, अगर छूटे तो छूटन दे, अगर छूटे तो छूटन दे, हमें है काम ईश्वर से। जगत रूठे तो रूठन दे, जगत रूठे तो रूठन दे, मुझे है काम ईश्वर से। हरि बोल। क्या बात है। हरे सिर पाप की गठरी आया है। ए, जय हो। हरे सिर पाप की मजरी मेरे गुरु देव ने पटकी, मेरे गुरुदेव ने पटकी। ब्रह्मा नंद पत की, ब्रह्मा नंद पटकी। अगर फूटे तो पूजन में, अगर फूटे तो पूजन दे, मुझे है काम ईश्वर से। जगत रूठे तो रूठन दे, जगत रूठे तो रूठन दे, मुझे है काम ईश्वर से। राधे। सब तो प्रेम से मस्ती में। बैठ संतों की संगत में करूं कल्याण मैं अपना। संतों की संगत में करूं कल्याण मैं अपना। करूं कल्याण मैं अपना। कल्याण मैं अपना। भगवान का भजन करेले दुनिया रूस रहा तो रूसा दियो, गाल फूल जात के और फुला ले फूका जगह। संसार से मतलब रखबे तो भगवान छोड़ देता है, भगवान से मतलब तो संसार तो ना छोड़ दे। तो बैठ संतों की संगत में करूं कल्याण मैं अपना। और संसार के लोग लोग दुनिया के भोगों में, लोग दुनिया के भोगों दादे मौज लूटे तो लूटन दे, मौज लूटे तो लूटन दे, मुझे है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे, जगत रूठे तो रूठन दे, मुझे है काम ईश्वर से, मुझे है काम ईश्वर से, मुझे है काम ईश्वर से, मुझे काम ईश्वर से, मुझे है काम ईश्वर से, मुझे है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। राधे। राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। तो एहि तरह जखन उपदेश केलखिन राजा परीक्षित के, परीक्षित जी प्रश्न करै छथिन, ई कहू जे मन के जे पाप छै, मन के जे मैल छै, ओ केना समाप्त हेतै? ई बुद्धि केना लगतै धर्म? कियाकि जाबे मन पवित्र नहि हेतै ताबे कोनो भी काज करबै तकर समुचित फल के प्राप्ति नहि हेतै, ताबे समुचित जीव के फल के प्राप्ति नहि हेतै। तऽ से हमरा कहू जे मन केना पवित्र हेतै? बड़ा सुंदर बात कहै छथिन परीक्षित जी महाराज के, जे मन के पवित्र करै ले चारिटा कर्तव्य करऽ पड़ै छै। जितासनो जित श्वासो जित संगो जितेन्द्रिय, स्थूले भगवतो रूपे मनः संधारे धिया। सबसे पहिले ई मन तऽ चंचल छै, मन छै चंचल, मन छै बता, ओकर बता पनी वाला और खुराक दऽ देबै। एक तऽ बानर, ताहि पर से बानर के केओ भांग खुआ देलकै, आ ताहि पर से बानर के बिरनी सेहो काटि लेलकै, तखन जे गैत हो, आब सोचियौ। एक तो ओहिना बानर, ताहि पर से हरियरी भांग टटका पीसल, आ ताहि पर से ओकरा काटि लेलकै पचहिया करिका बिरनी, ओ पूरा गाम उजाड़ि देलकै आगे। एक तो ओहिना कुदकैत रहै छियौ तऽ ठीक तहिना, एक तऽ मन ओहिना बताह। राधे। एक तो ओहिना मन बताह, और ताहि पर से यदि ओकरा मन के खराब करे वाला चीज सब एकरा दऽ देबै, खुराक सब दऽ देबै, ओहने जगह पर ओकरा लऽ जेबै, तखन की हेतै से कहू। ताहि दुआरे देलखिन महाराज जे मन के यदि चंचल मन के पवित्र करबाक है तो की करबाक चाही? तो जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिय। सबसे पहले आसन पर विजय प्राप्त करने बैसू, एक ठाम ठीक के बैसे के आदत लगेबियो। हमरा केना बैसबाक है? हमरा पैर लटकाइए के बैसबाक है कि हमरा पैर मोड़ के बैसबाक है कि भरि पाँच के ठेहुन के पकड़ के बैसबाक है? ई एकटा अभ्यास अहाँके करऽ पड़त। ई नहि जे आइ लटका के बैसलहुँ, काल्हि पलथा मारि के बैसब, परसू भरि पाँच के पकड़ के बैसब, एना नहि हैत। एकटा अभ्यास करऽ पड़त, एक एक अभ्यास बचपन से अभ्यास करऽ पड़त। यार हमरा सुखासन में बैसे के अभ्यास है, नीक लगैए, तऽ अपन भऽ गेलै, या अपन एहिना रहै छै। अहाँके एक अभ्यास करऽ पड़त अहाँके। जखन पैर मोड़ के बैसनाइ या पैर समेट के बैसनाइ के आदत लागत तखने ने मनो धीरे धीरे कंट्रोल में एतै। आ जाके घुरघुरी पैर में धल के उठ के विदा भेलहुँ, फेर ओतऽ से ओतऽ, ओतऽ से ओतऽ, ओतऽ से बानर जकाँ एक एक गाछ पर से एक गाछ पर, एक गाछ पर से एक गाछ पर। दोसर नंबर देलखिन जित श्वासो, मन पर कंट्रोल करे के लेल और मन के पवित्र करे के लेल प्राणायाम करबाक चाही। ई प्राणायाम छियै रेचक, कुंभक, पूरक, ई तीन प्रकार के प्राणायाम ब्राह्मण तो संध्या वंदन में करिते छै। आइ काल्हि बाबा अनुलोम विलोम और कपाल भाती सिखा दै छथिन रामदेव बाबा। तऽ कहलखिन ई प्राणायाम व्यक्ति के कपाल भाती प्राणायाम ई सब अनुलोम विलोम रोज करबाक छै। जित संगो, तो तेसर नंबर देलखिन यदि गड़बड़ लोक संगे दोस्ती भऽ गेलै तकरा छोड़ि दियौ। ओकर आहार गड़बड़ छै, ओकर व्यवहार गड़बड़ छै, ओकर विचार गड़बड़ छै, ओकर स्वभाव गड़बड़ छै, ओकर खुराक गड़बड़ छै, छोड़ि दियौ ओकरा, ओकरा से दोस्ती समाप्त करू। ओ चाहे केहनो रिलेशन में समाप्त करू दोस्ती के। दूरे से दंडवत प्रणाम सरकार आलम किए। आइए नारद पुराण पढ़ैत रही, ओहिमे देलखिन है जे ब्रह्म हत्या, मदिरापान, स्त्री संग और सोना के चोरी, ई चारिटा महापाप छी। और एकरा संगे यदि केओ बैस गेल, खा लेलक, पी लेलक, सटि गेल, तऽ ओकरो ओतेक पाप लागि जाइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। और यदि 1 साल तक रहि गेल ओकरा संगे तो ओकरो उतनी प्रायश्चित लगते जतेक ओकरा लगते। बड़ा खतरनाक छै महाराज। ताहि दुआरे जित संगो, कुसंग पर विजय प्राप्त करू। तो कुसंग पर केना विजय प्राप्त हैत कयल? तो सत्संग में जाय लागू, सत्संग में गेनाइ सीख लिअ, मंदिर गेनाइ के अभ्यास लगा लिअ। जे चौक पर जाय के अभ्यास भऽ गेलै, जे जाबे भट्ठा पर नहीं जाय, भट्ठी पर दारू नहीं पीब जाबे ताबे कल्याण नहीं। तो एहन व्यक्ति के रोज चरणामृत के पान करायल जाय। भगवान के चरणामृत यदि 1 महीना केओ पी लेलक, भोजन पदार्थ में अगर 1 महीना ओकरा तुलसी दल पड़ि गेलै, तो केहनो यदि व्यक्ति के आचरण छै तो धीरे धीरे रास्ता पर आबि जेतै अहाँके, निश्चित छै। लेकिन ई नहीं जाय दिलिए और 5 दिन का बाद बेसी नहीं। एक आदमी बड़ दारू पीबैत रहे, तो कन्या शपथ दिलखिन, हमर शपथ है अहाँ यदि पीबी तो हमर मरल मुँह देखी। तो बर अपन छोड़ि देलखिन। 2 दिन तक घरे में रहलथि। एक दिन गेला चौक पर में संगी सब, दोस्त कतऽ यौ अहाँ? तऽ देखने अहाँके कतऽ चलिए 2 दिन से, हाँ, अहाँ बिना हमर सबके चौकरही नीक कहाँ लगी छलै। आओ लिअ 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 गिलास लिअ। कहलखिन नहीं, हमरा शपथ दऽ देने कनि, आब हम नहीं पीब। तऽ हमर सबके शपथ तखन यदि नहीं पीबी तऽ दोस्तक मरल मुँह देखी। कहलखिन लाओ तहन दऽ दै छी। पीने वाले को पीने का बहाना चाहिए। घर एले, यदि अहाँ नहीं पीबी तऽ भौजी के शपथ दै छी हम। कनिया के शपथ दऽ देलकै के तऽ संगी सब। कनिया कहलखिन फेर पी लेलियै तऽ की करब, अहाँके शपथ दऽ देलक सबटा मिल कऽ, आब अहाँके मरल मुँह हम देखब। डॉक्टर कहलखिन रोगी से, देखै छियै दारू पीला खतरनाक छै, दारू पीने केना खतरनाक छै सरकार देखाउ तऽ हमरा। एकटा कीड़ा पकड़ि कऽ अनलकै, दारू में दऽ देलकै, कीड़ा मरि गेलै। देखलियै दारू पीला से, दारू में देला से कीड़ा मरि गेलै, अहूँके मौत भऽ जायत। रोगी कहलकै आब तऽ हम 1 गिलास पीब, आब 2 गिलास पीब। से किया? तऽ आइ पता चलि गेल दारू पीला से पेटक सब कीड़ा मरि जाइ छै। पीने वाले को पीने का बहाना चाहिए, पाप करे वाला के तुम्हारा बहाना चाहिए। एहन व्यक्ति के संपर्कों में जेबै तऽ अहाँके पाप लागि जाते। जित संगो, विचार करियो, ओकर स्वभाव छै दोसर के निंदा इमर सिमर करे वाला, ओकर त्याग कऽ दियौ। गैर पढ़े वाला त्याग कऽ दियौ। जकर अवगुण छै, व्यसन छै, नशा छै, एहन व्यक्ति के संग केनाइ छोड़ि दियौ। कपड़ा तक के व्यसन भऽ जाइ छै महाराज। एहन व्यक्ति के वस्त्र तक यदि अहाँ धारण करबै तऽ अहाँमे पाप प्रवेश कऽ जायत। एतेक पाप खतरनाक छै महाराज। और तेसर देलखिन जितेंद्रिय, यदि हमर अपन अंग खराब भऽ गेलै, आदत खराब, आँखिक आदत छै तो खाली अंट संट चीज देखते, मोबाइले में सब चीज अबैत रहै छै, गलत चीज एलै तऽ ओकरा फॉर्मेट कऽ दियौ, ब्लॉक कऽ दियौ। अहाँ जे चीज देखऽ लगबै ने वएह सिस्टम सबटा आबऽ लागत। अहाँ भागवत एक दिन सुनि लियौ तऽ तमाम महात्मा सबके वीडियो अहाँके आबऽ लागत। गीत सुनि लिअ, गीते गीत, अश्लील चीज देख लिअ, अश्लीले चीज। तऽ मनके यदि आदत लागि गेलै, आँखिके आदत लागि गेलै, तऽ ओकरा बदलू। केना बदलू? तऽ भगवान लगमे बैस के भगवान के रूप, भगवान के जे सुंदरता तकरा निहारू अपना आँखिसँ, तऽ आँखिक पाप नष्ट हेतै। एहि निंदा सुनैके आदत भऽ गेलै कानके, एकरा कथा सुना दियौ तऽ कानक पाप नष्ट भऽ जेतै। एहि नाकसँ हरदम जाबे 12 मसाला 13 स्वाद नहि लगलै, प्याज लहसुन के छौंका नहि पड़लै ताबे खेबे नहि करब, मत्स्य मांस जाबे नहि एलै ताबे खेबे नहि करब। एहि जीह के, एहि नाक के जे बर्बाद केने छी, खराब केने छी, आदत के हटाउ। केना हटतै? तऽ भगवान के प्रसाद खाओ और भगवान के जेना फूल चढ़ेलियै, शास्त्र में देलखिन हँ रोज राति में भगवान पर से फूल हटा देबाक चाही। तुलसी छोड़ि दियौ ने, फूल हटा दियौ, और फूल फूल माला हटा के भगवान शयन करथिन ने, हुनका देह पर लागल रहतै, नीक लागत अहाँके? अहाँ जे रातिमे सुतबै तऽ माला हटेबै कि नहि? स्कंद पुराण में देलखिन हँ जे अजुका माला काल्हि हटेबनि तऽ काल्हिका पुण्य नष्ट भऽ जायत। तो फूल राति में हटा देबाक चाही, शयन काल में आरती भोग लगा दियौन और शयन काल में हटा दियौन। तो ओ हटा के की करबाक चाही? ओकरा सूंघबाक चाही। भरि दिन भगवान पर में रहलै फूल, आ भगवान वाला गुण प्रवेश कऽ गेलै ओहिमे। नाक से घ्राण करबै तऽ नाकक जते बीमारी छै सब ठीक भऽ जेतै। जी के स्वाद भगवान के प्रसाद खेला से ठीक भऽ जेतै। जितेंद्रिय, और ये हाथ के जे गलत आदत लागल छै, एहि हाथ के गलत अनेक तरह के आदत छै, एकरा ठीक करबा के तऽ माता पिता के नित्य चरण बंधन, सास ससुर के चरण बंधन, स्वामी के चरण बंधन, गुरु के चरण बंधन, और भगवान के नित्य अपना हाथ से सेवा करने, फूल आनू, तुलसी आनू, दूब आनू, सामग्री आनू, भोग लगाओ, आरती करू, हाथ पवित्र भऽ जेतै। ई चारिटा नियम देलखिन तऽ केना हेतै? तऽ कहलखिन महाराज स्थूले भगवतो रूपे मनः संधारे धिया। अपन ठाकुर जी घर में ठाकुर जी के विराजमान करा के हुनकर पूजा सेवा करू, मंदिर जाओ, तीर्थ जाओ, सत्संग जाओ, तखन जाके ई शरीर पवित्र हेतै और संपूर्ण विश्व के भगवाने मानियो। सी राम में सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। ये पूरा दुनिया भगवाने के छे। भगवान कना दुनिया के बनेलखिन, कना निर्माण केलखिन, कना पालन और कना संहार केलखिन, से हमरा कहू। सुखदेव जी महाराज अपन भगवान वेदव्यास जी पिता के राधा रानी से प्रार्थना केलखिन, मंगलाचरण केलखिन। बोले प्रेम से राधा रानी सरकार की, व्यास भगवान की जे समग्र सृष्टि के त्रिगुणमय शक्ति के द्वारा चलाबै छथि, ब्रह्मा विष्णु महेश के द्वारा संचालित करै छथि, एहन राधा कृष्ण भगवान के बारंबार प्रणाम केलखिन हैं। और यह प्रश्न महाराज देवर्षि नारद बाबा ब्रह्मा जी से केने रहथिन। ब्रह्मा जी के कना निर्माण भलनि, कना ब्रह्मा जी तपस्या कलथि, नाभि कमल पर ब्रह्मा जी प्रकट भेलखिन हैं। ब्रह्मा जी तपस्या कऽ के सृष्टिकर्ता के उपाधि प्राप्त केलथि और सृष्टि प्रारंभ केलखिन तऽ सबसे पहिले सनक सनकम च सनंदम च सनातन मथात्मभु सनत कुमारम च मुनि निष्क्रियान उर्धरेत से चारिटा पुत्र के जन्म देलखिन। हुनकर नाम छनि सनकादिक ऋषि। लेकिन ई नैष्ठिक ब्रह्मचारी बात नहीं मानलखिन, हम बियाह नहीं करब। ब्रह्मा जी कुपित भऽ गेलखिन। अब क्रोध एलनि ब्रह्मा जी के, तो ब्रह्मा जी के भाव के बीच से, भ्रुकुटी के बीच से, एकर नाम छै भ्रुकुटी, एहि बीच से ब्रह्मरंध्र से एकटा नील लोहित वर्ण प्रकट भेलै, दिव्य तेज, और एकटा बच्चा के रूप धारण केने, जटाजूट, गर्दन नीलकंठ, मस्तक पर चंद्रमा, जटा में गंगा, कनिएटा के त्रिशूल डमरू लेने और जोर जोर से काना लगलखिन। सवै रुरोध देवा नाम पूर्वजो भगवान भव। ब्रह्मा जी कहलखिन आ नहीं कानू, आ रुद्र छी। बोले प्रेम से शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान के 11 टा जगह दिलखिन। 11 टा स्थान छनि महादेव के रहे के लेल। हृदय, इंद्री, प्राण, आकाश, वायु, अग्नि, जल, पृथ्वी, सूर्य, चंद्रमा और तपस्या, ये 11 जगह महादेव निवास करै छै, तैं हिनकर नाम छनि एकादश रुद्र। और 11 टा विवाह, 11 टा पत्नी हिनका, तैं एकादश रुद्राणी। एते बगले में मंगरौनी में एकादश रुद्र महादेव एते छथिन, एते छथिन बगले में एकादश रुद्र छथिन। कहलखिन अहाँ सृष्टि करू, तऽ रुद्रगण के प्रकट कऽ देलखिन। भयंकर भयंकर रुद्र, भूत पिशाच जोगनी जमात। ओ ब्रह्मा जी के जेहो अपन खेती कयल रहनि सबटा भरि रातिमे अपन चाटि पोछि कऽ बैस गेलै सबटा। ब्रह्मा जी दौड़ल एलै, सरकार अहाँके हम खेती करै लए कहने रही, विस्तार करै लए कि चौपट करै लए? तऽ बाबा तऽ हुनका तऽ भजन प्रिय छनि, बाबा के आओर किछु प्रिय छनि नहि। रामचरित मानस में कहै छथिन, तुम पुनि राम राम दिन राति, सादर जपहि अनंग अराती, सादर जपहि अनंग अराती, सादर जपहि अनंग अराती, सादर जपहि अनंग अराती। सती महारानी राम जी के परीक्षा ल लेलखिन जानकी जी के रूप धारण कऽ के। बाबा के मोन टूटि गेलनि गृहस्थ जीवन से, तऽ पता है कतेक वर्ष तक बैस के भजन केलखिन हँ। मोन टूटल पर मे लोक के मोन ठीक रहै छै तखन लोक भजन, मोन माहुर मे लोक के भजन नहि कए लै छै। मोन जे अशांत रहत तऽ भजन कयल हैत। तऽ बाबा के जखन मन अशांत रहनि तखन कते दिन तक बैस के भजन केलखिन? तऽ बीते संबत सहस 87 तजी समाधि शंभु अविनाशी। पत्नी गप नहि मानलखिन, ताहिसँ जे मोन टूटलनि, आँखि जे बंद केलखिन तऽ 87,000 वर्ष तक बैस के भजन केलखिन एक आसन पर मे। आब अहाँ सोचियौ जखन मोन हेतनि हरियर तखन कतेक दिन तक करैत हेथिन। मोन हरियर पर कतेक दिन? तऽ तुम पुनि, तैं पार्वती जी कहै छथिन तुम पुनि राम राम दिन राति, 24 घंटा भजन करिते रहै छथिन बाबा, हुनका कोनो से मतलब नहि छनि दुनिया से। से ई नहि जे मोन माहुर कऽ के नहि, सादर जपही, प्रेम से जप करै छथिन। हमरा तऽ अकच्छ लागि जाइए पूजो पाठ से, नहि अकच्छ लागि छै लोकके मोन। एकठाम गेल रही तऽ एक आदमी चर्चा करैत रहै बैस के, बहुत दिनसँ बूढ़ो पुरान सब नहि मरलै, जे कनि 10 दिन फ्री होइ तब गप करैत रहे लोक सब जे बहुत दिनसँ गाममे बुढ़बा बुढ़िया नहि मरलै, जे कनि 10 दिन फ्री होइ तऽ रोज जाय पड़ैए फूल तोड़े, अतेमे भोर के जाय पड़ैए, ठेंगी धऽ लैए, ठेंगी पकड़ि लैए। राधे राधे, प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तऽ ब्रह्मा जी मना केलखिन, महादेव चलि गेला कैलाश पर भजन करे के लेल। ब्रह्मा जी ऋषि मुनि महात्मा के प्रकट केलखिन, अत्रि वशिष्ठ मरीच ऋषि अंगिरा पुलस्त पुलह क्रतु भृगु वशिष्ठ दक्ष नारद जी, हिनका सबके प्रकट केलखिन। सरस्वती जी के प्रकट केलखिन, काम क्रोध के प्रकट केलखिन, छाती से धर्म के, पीठ से अधर्म के, छाया से करदम जी के, सबके प्रकट केलखिन। लेकिन सृष्टि के विस्तार नहीं भेलनि। दिन राति के निर्माण केलखिन, पक्ष के निर्माण केलखिन, मास के निर्माण केलखिन, उत्तरायण दक्षिणायन के निर्माण केलखिन, साल संवत्सर के निर्माण, युग के निर्माण केलखिन, 4 प्रकार के वर्ण ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र के प्रकट केलखिन, ब्राह्मणों में 4 प्रकार के ब्राह्मण के प्रकट केलखिन, 4 गो मुंह भऽ गेलनि चतुर्मुखी ब्रह्मा जी, चारू वेद प्रकट भेलखिन, 4 टा उपवेद प्रकट भेलखिन, यक्ष गंधर्व किन्नर देवता दानव मानव समग्र विश्व के निर्माण केलखिन, लेकिन सृष्टि विस्तार नहीं भेलनि। तहन हिनका देह से महाराज मनु जी महाराज प्रकट भेलखिन, दहिना अंग से, बायां अंग से शत्रुपा मैया प्रकट भेलखिन। बोली ब्रह्म से मनु जी महाराज की। मनु जी के विवाह भेलनि शत्रुपा से, 3 टा बेटी देवहूति आकुति प्रसूति, 2 टा बेटा प्रियव्रत उत्तानपाद प्रकट भेलखिन। ब्रह्मा जी कहलखिन पुत्र अहाँ सृष्टि करू। कहलखिन केना करू से तऽ कहू, कतऽ करू से तऽ कहू, जगह तऽ देखाओ, कतऽ करी? बिना धरती के सृष्टि हेतै, बिना जमीन के, बिना घरारी के घर बसतै? तखन ब्रह्मा जी के ध्यान पड़लनि जे हम तऽ रही सृष्टि के क्रम में लागल, सृष्टि के निर्माण में लागल, इम्हर हिरण कश्यप के भाय हिरण्याक्ष आबि के धरती के लऽ के हरण कऽ के बंदी बना लेलकनि धरती माता के। तऽ धरती माता के 2 स्वरूप छनि। अहाँके ई प्रश्न है जे एतेटा धरती के केना बंदी बना लेलकै भाय? तऽ धरती के दू रूप होइ छनि भगवान के। एकटा तऽ विग्रह जे अहाँके मंदिर में छथि। आब सोचियौ अहाँके एतनी में भगवान सब चीज कऽ लेथिन, तऽ ई तऽ भगवान के बाह्य रूप छनि, आभ्यंतर रूप अलग होइ छनि। तऽ धरती ई जे देख रहल छियै, ई समग्र धरती ई स्थूल रूप छियै, लेकिन ओ मनुष्य के आकृति देव आकृति में सेहो रहै छथिन धरती माता। तिनका बंदी हाथ में जंजीर बनि के। और अखन यदि कहीं कार्टून वाला जे आयल रहे हिरण कश्यप और प्रहलाद जी वाला नरसिम्हा की रहे फिल्म, की फिल्म रहे, जोर से कहियो ने, नरसिम्हा, ओ फिल्म में देखेलके हैं जे केना धरती के हाथ में जंजीर बांधि के और हिरण कश हिरण्याक्ष बंदी बना लेने। हमरा नहीं देखलहुँ हँ, लेकिन सुनै जे छी। हाँ, हमरा नहीं देखल, हमरा तऽ एते नहीं फुर्सत रहे जे जायब देखै लए। सुजीत जी कहैत रहथि एक दिन जे अभियो मधुबनी में लागल छै, समये नहीं रहे। और आब फिल्म तिल्म देखना बहुत वर्ष भऽ गेलै महाराज, हॉल तॉल में जाके मैट्रिक में रही तऽ अपना ज्ञान प्राण में देखने रही। प्रेम से कहियो राधे राधे। तो ओहिमे देखेलखिन हँ तऽ धरती के कैद कऽ लेलखिन। अब धरती के केना सुरक्षित कयल जेतनि तऽ भगवान के ध्यान केलखिन। ब्रह्मा जी के नाक से 12 रूप धारण कऽ के भगवान प्रकट भेलै। बोले प्रेम से 12 भगवान के। हिरण्याक्ष के वध केलै, धरती के स्वतंत्र कऽ देलखिन। हिरण्याक्ष सनक बेटा कना कश्यप जी के भऽ गेलनि। कश्यप जी के बेटा छथिन। कश्यप सनक महात्मा के हिरण कश्यप हिरण्याक्ष सनक दुर्जन बेटा कना भेलै? जेहन खेत हेतै तेहने फसल हेतै। कश्यप जी के 13 टा पत्नी छथिन, जाहिमे दोसर नंबर पत्नी के कोख से राक्षस के जन्म भेलनि, जिनकर नाम छनि दिति। दिति महारानी के गेलखिन हाल चाल पूछे ले, हुनका काम रहथिन देह पर सवार, पकड़ लेलखिन अपन स्वामी के, हमरा संतान दिया अखने। सब चीज के मुहूर्त होइ छै, पंचांग उल्टाओ सब चीज के मुहूर्त देल छै। संतानो उत्पन्न करे के मुहूर्त होइ छै गर्भाधान संस्कार। तो महाराज दीति महारानी नहीं मानलखिन। कश्यप जी कहलखिन ई बड़ा घनघोर समय, साँझक बेर रहे, सूरज अस्त होइत डूबैत रहथिन आ साँझ आबि गेल रहे। ई गदह बेर छै, गोधूली बेला। एहि समय में 4 गो काज नहीं करबाक चाही। सूर्य अस्त भऽ रहल छै तखन साँझ दीप नहीं लेसल गेल, रात्रि नहीं एले हैं, वो 4 गो काज नहीं करबाक चाही। साँझक बेर में भोजन नहीं करबाक चाही, सुतबाक नहीं चाही, पढ़बाक नहीं चाही, और महाराज गर्भाधान मैथुन संस्कार मने संतान उत्पन्न क्रिया नहीं करबाक चाही, स्त्री पुरुष के समागम नहीं करबाक चाही। भोजन करबे रोग है, सुतबे लक्ष्मी रूस के चलि जेती, पढ़बे विद्या लुप्त भ जायत, और संतान उत्पन्न करबे संतान राक्षस है, राक्षस का आत्मा आबि जाइ छै। एषा घोर तमा बेला घोराणाम घोर दर्शना चरंती यश्याम भूतानि भूतेशानुचराणि। संतान सब जे गड़बड़ भऽ रहल छै या ककरो भी बुद्धि गड़बड़ छै, ओकर कारण की छै? मूलभूत में जइयो तऽ इएह अहाँके कारण लागत। ई स्थिति भऽ गेलै तऽ बड बुझेलखिन, लेकिन माने ले तैयार नहि। अंत में कश्यप जी कहलखिन जे साँझक बेर में भोला बाबा जटा खोलि दै छथिन, साँझ के त्रिकाल स्नान करै छथिन तऽ जटा सुखेतै। साँझ में स्नान केलखिन तब जटा के खोलथिन कि नहि, सुखेतै कि नहि? जटा नहि सुखेबै तऽ गंध करऽ लगै छै, तऽ जटा के खोलि दै छथिन, पूरा देह में भस्म लगबै छथि, और भोला बाबा रुद्रगण के लऽ के संसार के प्रत्येक घर जाइ छथिन देखे के लेल। साँझ में हरेक व्यक्ति के आंगन के मुख्य द्वार पर, तैं दक्षिण भारत में जाके देखियो हैं जे आंगन के मुख्य द्वार पर में भोर साँझ दीप अवश्य जरै छै, अरिपन पाड़ल रहै छै आ दीप जरै छै। ई परंपरा बम्बइयो में अहाँके भेटत, दीप जरैत रह। दिल्ली सबमे सेहो लोक आब धीरे धीरे व्यवहार करऽ लागल है, या गेट लग में दीप लोक जराबै छै। प्रातः काल लक्ष्मी जी अबै छथिन ब्रह्म मुहूर्त में देखै लए, तऽ हम सुतल छी, और साँझ काल में महादेव अबै छथि तऽ हम अहाँ शॉपिंग मॉल में घुमि रहल छी। कतऽ घुमि रहल छी? तऽ मेला घुमि रहल छी। आहा क्या बात है। साँझक बेर तऽ महादेव अबै छथिन की देखे लए, की कऽ रहल है? श्मशान चक्रानिल धूलि धूम्र विकीर्ण विद्यो विद्योत जटा कलाप भस्मावकुंठा मल रुक्म देहो देवस्त्रिभि पश्यति देव रस्ते। महादेव के 3 टा नेत्र छनि, सूर्य चंद्रमा और अग्नि। सूर्य चंद्रमा अग्नि, महादेव के 3 नेत्र हैं, और 3 नेत्र में किसका वास है? सूर्य चंद्रमा और अग्नि का वास महादेव के तीन नेत्रों में है। तीनों नयन से भगवान देखे छथिन। यदि लोग साँझक बेर में तुलसी महारानी के दीप, भगवती के दीप, साँझ कीर्तन सत्संग करै छथि तऽ महादेव आशीर्वाद दै छथिन। आ नहि यदि उठपटांग ई सब काज लोक नहि केलक, कलह निंदा केलक, भोजन केलक, सुतल, तऽ महादेव अपने भूत प्रेत सबके कहै छथिन, बौआ कनि जाके देखक एहि घरके आ ढंगसँ कनि देखियक। आ ताहिके बाद तऽ की होइ छै से सबके बुझले। अब एहिसँ आगू की कहू। ताहि दुआरे दिति महारानी साँझक बेरमे समागम केने रहथि अपना पतिके संग। पति बड मना केलखिन लेकिन नहि मानलखिन। स्त्रीके तऽ स्त्रीके हट, स्त्रीके तऽ महाराज शासने अलग होइ छै। एक बेर अहाँके मधुबनीमे वैकेंसी निकललै अहाँके, जो सबसे उत्तम पत्नी भक्त होगा उसे 1 लाख का पुरस्कार दिया जाएगा। जे सबसे बेसी कन्या के भक्त है तकरा 1 लाख के पुरस्कार देल जेतै। तऽ 40 गोटे फॉर्म भरलकै अहाँके। क्या गोटे? 40 गोटे पहुंचले ऑफिस। मैनेजर कहलकै जो सब असली असली भक्त है वो एक तरफ हो जाए, जो थोड़ा कम है वो एक तरफ हो जाए। जे सब एक नंबर छी। 39 गोटे एक साइड भऽ गेलै, एक गोटे ओहिना ठार गेट पर मे। मैनेजर कहलखिन की सरकार अहाँके भाग नहि लेबाक है प्रतियोगिता में? कहलखिन नहीं नहीं, भागे ले लेते एलियै, लेकिन हमर कनिया घर से निकलैत काल हमरा कहलनि जे जतऽ ठार भऽ जाय ओतहि ठार रहब, हिलब नहि ओतऽ से। तैं हम ठार छी। कहलकै इएह छी ओरिजिनल पत्नी भक्त। 1 लाख टका ओकरे गेट पर दऽ कऽ 39 टाका विदा कऽ देलकै। आगे शासन तऽ ई होइ छै महाराज, भले अहाँ जिलाधीश छी, कलेक्टर छी, I S I P S छी, लेकिन बाहर घर में नहि। यहाँ न लागे राहुर माया, एतऽ माया नहि। प्रधानमंत्री दुनिया के लेल छी, घर के लेल नहि। की गलत कहि रहल छी? जकरा भीजल छै से की बाजत? ई तऽ बात वएह कहि सकै जकरा ई घटना भऽ चुकल छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तऽ ताहि दुआरे हुनका कोख से हिरण कश्यप हिरण्याक्ष के जन्म भेलनि। कश्यप जी के बड़ा कष्ट भेलनि। कहलखिन तोहर बेटा आतंकवादी हेतौ, हमर बात नहीं मानला तू। तो फेर ओ पैर पर खसि पड़लखिन, हमरा क्षमा कऽ दिअ, हमरा कामदेव कपार पर सवार रहे। कश्यप जी कहलखिन चलू एहि आतंकवादी द्वारे कम से कम भगवान तऽ एथिन दुनिया में, लोक के भगवान के तऽ दर्शन हेतै। तब आशीर्वाद देलखिन, चलू बेटा मनुख नहीं हैत लेकिन पोता जे हेतै अहाँके से साक्षात परम भक्त प्रहलाद जी हेतै। हिनके भेलखिन प्रहलाद जी। प्रेम से कहियो राधे राधे। आगू कथाक्रम में ब्रह्मा जी करदम जी के बजा के आदेश केलखिन, प्रजा के सृष्टि करू। प्रजा सृजेति भगवान करदमो ब्रह्मणोदित, ब्रह्मा जी के आदेश पर। तो करदम जी के आश्रम कतऽ छै? यह कमतौल, मधुबनी में कमतौल छै। ई जे कमतौल छै ते आ बगले में कपिलेश्वर महादेव छै मधुबनी में। तो कपिल भगवान एते प्रकट भेल रहथिन तैं कपिलेश्वर महादेव छथि। तऽ अनुसुईया के जन्म एते भेल छनि। तात जनक सन ज्ञानी जग में अनुसुईया सन my भेले। ये मधुबनिये में अनुसुईया मैया के जन्म भेल छनि। करदम जी के जन्म, करदम जी के संतान सब सबटा एते भेलखिन। तो करदम जी सरस्वती नदी के तट पर गेलथि, 10,000 वर्ष तक तपस्या केलथि, एक पैर पर ठाढ़ भऽ कऽ। भगवान एलखिन दर्शन दै ले, मांगू की ले? हे माया ते हृत में सस्वत पादारविंदम भवसिंधु पोतम उपासते कामलवायते शाम राशीष कामान रे हे नाथ, जगत का आधार अहीं छी, जगत के कर्ता धर्ता अहीं छी, समग्र विश्व के निर्माण करे वाला अहीं छी। धरती रहे तखनो अहाँ रही, नहीं छले तखनो अहाँ रही, और नहीं रहती तखनो अहीं के सत्ता संपूर्ण जगत में रहत। अहाँ मन वाणी इंद्री से परे छी। बड़का बड़का देवता सब अहाँ के दिन राति भजन करे छथि लेकिन पार नहीं पाबै छथि, कियाकि अहाँ समग्र संसार में कण कण में व्याप्त भेला के बादो अपन माया के पर्दा लगा के नुका के रहै छी। माया जवनिका छन्नम, माया रूपी पर्दा लागल छै, हम नहि देख देख पाबै छी। तो घूंघट के पट खोल तो हे पिया मिलेंगे। माया के पर्दा जे घूंघट कोई ओढ़ के रखने छी, सामने में पति ठार छै तऽ देखबनि, भगवान लगे में छथि लेकिन नहीं देख पाबै छियनि माया के कारण। लेकिन हे नाथ, जे अहाँके चरण कमल के आश्रय लै छथि, अहाँके चरण कमल भवसागर में जहाज के काज करै छै। भवसागर में हम सब डूबि रहल छी, भगवान के चरण पकड़ि लियौन तो भरोसो दृढ़ इन चरणन केरो। श्री वल्लभ नक चंद्र छटामणि नाही काहि निवेरो, भरोसो दृढ़ इन चरणन केरो, भजमन राम चरण सुखदाई। जेहि चरणन से निकसी सुरसरी, शंकर जटा समाई। जटा शंकरी नाम परयो है, त्रिभुवन तारण आई। भजमन राम चरण सुखदाई, भजमन राम चरण सुखदाई। हे नाथ, अहाँके चरण कमल में हम आयल छी, हमरा हृदय से लगा लिअ, हम अहाँके शरणागत जीव छी। भगवान कहलखिन मांगू, अहाँ पर हम बहुत प्रसन्न छी, की चाही? कहलखिन तथा सचाहम परिवोढु काम, समान शीला गृह मेध धेनु, उपेवान मूलमशेष मूलम, दुराशय काम दुगांग्रिपस्य, तथा सचाहम परिवोढु कामः। हे नाथ, हम सब तऽ कामासक्त जीव छी, अनेक तरहक कामना हमरा हृदय में अछि, लेकिन अखन जे हम अहाँ लगमे एलहुँ हँ से एकटा पत्नीके प्राप्त करैके लेल, एकटा पत्नी हमरा दिअ। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तऽ कनि ध्यान से सुनियौ सब गोटे, की कहलखिन? एकटा हमरा कनिया दऽ दिअ। भगवान कहलखिन एहिके लेल 10,000 वर्ष तपस्या, एकटा पत्नी के लेल। कहलखिन हाँ सरकार, पत्नी कोनो सामान्य चीज नहीं छथिन, स्त्री पर पूरा संसार आधारित छै। परिवार तऽ अहाँ छोड़ि दियौ, समाज तऽ छोड़ि दियौ, स्त्री पर पूरा सृष्टि डिपेंड करै छै। नारी अगर सुदृढ़ नहीं हेथिन, संस्कारी सुशिक्षित नहीं हेथिन, तऽ परिवार तऽ छोड़ि दियौ, देश के निर्माण नहीं हेतै। महात्मा, नीक महात्मा कतऽ से जन्म लै छथिन? माँ के कोख से। रामकृष्ण कतऽ जन्म लेलखिन? माँ के कोख से। धर्मात्मा शूरवीर राजा कतऽ से जन्म लेलखिन? माँ के कोख से। भगत सिंह के जन्म कतऽ से भेलै? माँ के कोख से। वीर शिवाजी के जन्म कतऽ भेलै? माँ के कोख से। व्यास जी के जन्म कतऽ से भेलनि? ये समस्त देव वेद पुराण इत्यादि के प्रकट केलथि, माँ के कोख से। एहि देश के रक्षा के लेल अपन प्राण के आहुति समर्पित कऽ देलखिन सुभाष चंद्र बोस जी, कतऽ जन्म लेलनि? माँ के कोख से। हरेक चीज के निर्माण करे वाली माँ छै। माँ के ऋण से तै उऋण जीव नहीं भऽ सके। नास्ति मातृ समो गुरु, my से पैघ गुरु नहीं होइ छथिन। एक से गुरु होइ छथिन जगत में, लेकिन my सनक गुरु नहीं केओ भऽ सकैए। ओहि ऋण से यदि हजारों जन्म ली, भगवान कहलखिन यस्तयोरात्मजः कल्प आत्मना च धनेन च। हे देवकी मैया, यदि हम 100 जन्म ली तऽ अहाँके ऋण से ऋण नहीं भऽ सकै छै। तऽ यदि भगवान सनक बेटा 100 जन्म लेता तैयो ऋण से ऋण नहीं हेता, तऽ हम सब तऽ कतौ नहीं छी। हमरा सबके तऽ दुश्मनी माय बाप से, सबसे पैघ दुश्मन हमर माय, कियाकि हमरा हरदम बजते रहैए। सबसे पैघ दुश्मन हमर पिताजी, हमरा बजते रहै छै। बाजै छै ने, होइ छै कि नहि लोकके भाव? सएह होइ छै भाव। लेकिन गौर करियौ अहाँ, यदि अहाँ धरती पर बैसल छी, आइ अहाँ नीक नुकुत खा रहल छी, चलि रहल छी, देख रहल छी, से केना चलि रहल छी, कते परिश्रम। आ ओहि दिन बुझबै जाहि दिन अहाँके अपना संतान हैत, ओहिसँ पहिले नहि बुझबै अहाँ। मायके जे दर्द छै, जे कष्ट छै, ओ नहि बुझबै अहाँ। जाहि दिन बच्चाके लेल दूध आनै लए जाय पड़त अहाँके, ताहि दिन अहाँके पता चलत मायके दूधके मोल की छै। माई के दूध बा जैसन दुनिया में मिठाई ना मिली, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई। नमहर कैली पोस सिया, ओ नमहर कैली पोस सया, ओ नमहर कैली पोस सिया, छुपा के सब आपन अरमान, छुपा के सब आपन अरमान, छुपा के सब आपन अरमान। अपना कोरा में नुकैली माई, सबटा दर्द छुपैली, अपना कोरा में नुकैली माई, सबटा दर्द छुपैली। अखन लोग बाबा धाम जा रहल है। हमरो माँ अखन बाबा धाम गेल छै, भैया सब गेल छै। कनी कन्हा पर रहै छै गंगा जल, 7 दिन का बाद अबै छै तऽ लोक कहै छै फोका भऽ गेल। 9 महीना पेट में धारण केने अहाँ सामान्य बात बुझै छियै? ओहि बच्चा के ककरो दऽ दियौ कोरा में राखै के लेल, पिता के कोरा में, तऽ कहता लिया बड़ी काल उठेलहुँ हम, सम्हारू। केना के पोसै छियै भाई? विचार करियौ, चिंतन करियौ। माई के गोदी जैसन दुनिया में हो, माई गोदी जैसन दुनिया में रजाई न मिली, माई के गोदी दुनिया में रजाई न। अद्भुत धिया पुता सब छै अगिल कंठ से, ओकरा एक नंबर जाके पलंग पर सुता दियौ, कहत नहीं सुतब। लोग जते ले ले तो बबाहर तोरा लाग जाबे, मैं नहीं ताबे उठबे नहीं करब। माए टा के हाथ से खायब हम, दोसर के हाथ से नहीं खायब हम। लेकिन की हम सब सेहनतापूर करै छी जे अपना हाथ से कहियो माँ के खुआबैत होइए? रजाई ना मिली, रजाई ना मिली, सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई न मिली। दुनिया में माई ना मिली। दुनिया में माई। सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई। दुनिया में माई ना मिली। दुनिया में माई। स्त्रीय माँ के रूप छथि, स्त्रीय बहिन के रूप छथि, स्त्रीय बेटी के रूप छथि और स्त्रीय पत्नी के रूप छथि। स्त्री नहीं रहती ई जगत कना के चलत महाराज? ताहि दुआरे स्त्री के जे त्याग छनि ओहि ऋण से व्यक्ति उऋण नहीं भऽ सकैए। गरुड़ पुराण में देलखिन नारी शरीरम बहु दुख भाजनम, जन्म से लऽ के मृत्यु पर्यंत कहियो स्त्री के सुख नहीं छनि जीवन। ताहि दुआरे स्त्री चाही हमरा तऽ केहन स्त्री? भगवान कहलखिन स्त्री तऽ बड़ा अलग अलग क्वालिटी के होइ छथिन, अहाँके केहन स्त्री चाही से तऽ कहू। कहीं नहि होइ जे अहाँके स्त्री दी। जब नारद जी कहलखिन अहाँ अपन सनक मुँह दिअ तऽ भगवान के मुँह तऽ बड्ड छनि, बानर सनक मुँह देलखिन। ई तऽ नहि कहलखिन अखने जेहन मुँह तेहने मुँह दिअ, आपन रूप देहु प्रभु मोही, बानर वाला मुँह दऽ देने रहथिन। बाद में की भेलै से पता है सबके। तऽ स्त्री केहन लेब से कहू हमरा। तऽ कहलखिन महाराज जे जेहने हमर मन है तेहने मन वाली। केहन वाली? जेहने हमर मन है, समान शीलम समान शीलाम गृह धेमेध धेनुम, जेहन हमर आचरण तेहने आचरण वाली, जेहन हमर बुद्धि तेहने बुद्धि वाली, जेहने हमर संस्कार तेहने संस्कार वाली। हम जबन मांगे के लेल अपने रहबे कारी सिलोट कहबे गोर चाही कन्या गोर। आ देखबे अहाँके अपन बेटा भले केहनो रहो, पुतोह चाही एक नंबर गोर, पुतोह चाही गोर। अभी सेटिंग हेतै, गड़बड़ेते कि नहीं गड़बड़ेते से हमरा कहू। सम समधि देखे हम आजू, जेहने अहाँ छी तेहने चाही न भाई, कि अपना से अनुरूप बेसी मांगि लेबै। जानकी जी कहै छथिन निज अनुरूप सुभग बर मागा, पूजा कीन अधिक अनुरागा। जानकी जी कहै छथिन जे हमर जेहन अपन स्वभाव है, जेहन हम छी तेहने हमरा लेल जे नीक हेतै से अहाँ करबै। एतऽ तऽ छी हम अपने लालमोहन, हमरा चाही रसगुल्ला। आब लिअ तऽ केना सेटिंग हेतै से कहू। रसगुल्ला रसगुल्ला से नहि सेटिंग हेतै, लालमोहन लालमोहन से नहि सेटिंग हेतै। लड्डू लड्डू संगे सेटिंग हेतै, खाजा खाजा संगे सेटिंग हेतै। भेद भऽ जेतै कि नहि भऽ जेतै से हमरा कहे के तात्पर्य, जेहन अपन आचार विचार है तेहने चाही, तखने अहाँके गृहस्थ जीवन ठीक से चलत, नहीं तऽ गड़बड़ा जात सेटिंग। तैं समान शीलाम, तैं दुर्गा सप्तशती में भगवती से कहै छथिन पत्नी मनोरमाम दे मनोवृत्तानुसारणीम तारणीम दुर्ग संसार सागर से कुलोद्भवाम। सबसे पहले तो पत्नी दिया, पत्नी मने पतनात त्रायतो इति पत्नी, जो पतन होने से बचाए, जे धर्म के रास्ता देखावे, जे नीक शिक्षा दे, नीक विचार दे। स्त्री के छटा गुण होइ छनि, ताहिमे एकटा गुण छनि मंत्री वाला गुण। की वाला गुण छनि? मंत्रणा दैत, विचार दैत, शुभ विचार दैत। भोजन करबे कला में माँ के रूप भऽ जाइ छनि, शयन करे कला में रंभा के रूप भऽ जाइ छनि, घर के काज करे कला में दासी के रूप भऽ जाइ छनि। कार्येषु दासी करणेषु मंत्री भोजेषु माता शयनेषु रंभा। स्त्री के लक्षण छियनि भोजन करबे काल में माँ के रूप बना के पंखा डोलाबे, कनी और लिया, कनी और लिया, कनी और लिया। स्त्री के रूप छै मनोरमा, जे मन के अनुकूल चले तो हुनकर नाम छनि मनोरमा। ई नहि पति के विचार किछु आ पत्नी के विचार किछु। धर्म वाला बात कहै छी, गलत विचार नहि। अभी नहीं पत्नी गलत विचार, पति गलत विचार है तो पत्नियों में समर्थन करती, नहीं नहीं ठीक करी छी, मारू ओकरा मारू, नहीं। धर्म पूर्वक धर्म नीक विचार देबाक छै, गलत विचार। मनोवृत्तानुसारणी, जे पति के आमदनी रहते के अनुकूल चलैत और अपन कुल, अपन धर्म, अपन संस्कार से अपन वंश के से उद्धार करैत। स्त्रिये तऽ करै छथिन, स्त्रिये तऽ सृजन करै छथिन। तऽ लोक मोन लागल रहै छै हमर बेटा के ब्याह हुए, नीक विवाह हुए, आग वंश के बढ़ावे के लेल एलथि हँ और आब हुनकर अहाँ आदर नहि करबै तऽ जे अहाँके वंश के उद्धार करै लेल एलथि हँ तकरा संगे कलह करबै तखन अहाँके वंश नीक वंश बढ़त। से हमरा ताहि दुआरे हमरा एहन पत्नी दिअ, कियाकि महाराज पत्निए उद्धार करै छथिन। एहि संसारमे संबंध तऽ बहुत रास छै, लेकिन अहाँ धर्म शब्द कतौ सुनै छियै जे ई हमर धर्म पति छिया, ई हमर धर्म पिता छिया, ई हमर धर्म माता छिया? कतौ सुनै छियै? मात्र पत्नी एहन छथिन जाहिमे लगै छै धर्म शब्द, कियाकि हुनका बिना अहाँ धर्म करे के अधिकारी नहि छी। अनुपस्थिति में ब्राह्मण कुश दहिन बामा हाथ में कुश लऽ के बैसै छथि, ओ पत्निए छथिन। राजा राम जी के जखन यज्ञ करबाक रहनि तऽ सोना के मूर्ति जानकी जी के बना के बैसायल गेलै। ब्राह्मण कुश लऽ के बैसैत, क्षत्रिय सोना लऽ के बैसैत, वैश्य ताम के मूर्ति लऽ के बैसैत, शूद्र माटिक मूर्ति के बना के स्त्री बना के बैसैत। ई देलखिन। आ कलयुग में सबके कुशे लऽ के देलखिन बैसै। ओ बाया हाथ में जे वेणी धारण करै छियै ओ पत्नी छियै। पूजा काल में प्रेम से कहियो राधे राधे। पत्नी सामान्य नहीं छथिन। पद्म पुराण में देलखिन जे बिना स्त्री के यदि केओ तीर्थ करिए तऽ ओकरा आधा पुण्य भेटै छै, यज्ञ करे आधा पुण्य भेटै छै, संपूर्ण नहि भऽ सकै। तैं महात्मा सब बामा हाथ में कुश पहिरने रहै छथिन। तीर्थ करे लए जाओ, बामा हाथ में कुश धारण कऽ के जाओ। यदि पत्नी पर में हाथ उठाबै छै, पद्म पुराण में देलखिन हँ हुनका हाथ से पितर पिंड नहि ग्रहण करै छथिन, त्याग कऽ दै छथिन व्यक्ति के, स्त्री के सम्मान नहि करैए। यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। मनुजी महाराज मनुस्मृति में कहै छथिन जे घर में स्त्री के आदर छै ओते लक्ष्मी विराजमान छथि और ओते समस्त देवता निवास करै छथि। स्त्री के नोर जतऽ खसै छै जे घर में, ओ घर नष्ट भऽ जाइ छै, विध्वंस भऽ जाइ छै। लेकिन दुर्भाग्य छै आब भारतवर्ष के सनातनी व्यक्ति सब आब धर्म पत्नी नहि कहि के वाइफ कहै छथिन। की कहै छथिन? वाइफ। अरे भाई, तेमे ककरा कहथिन? तऽ अपना जोन के कहथिन, जे कहियो नहि गेलै स्कूल देखै लए तकरा कहथिन जा तऽ कनि हमर मैडम जी हमर वाइफ के कहियो कनि एक कप चाय देथुन। क्या या मुसा धर्म पत्नी कहबै तऽ अहाँके जी जड़ि जायत, धर्म सहचरी भार्या कहबै तऽ अहाँके जी जड़ि जायत, धर्म पत्नी कहे अहाँके की दोख लागि रहल है? और इंग्लिश की छै? एवा इंग्लिश मीडियम द्वारे तऽ गड़बड़ा गेलै सबटा system. Without information fight every time is equal to wife. Wife में चारि गो अक्षर छै, डब्ल्यू I F E. की छै? डब्ल्यू I F और ई। Without information fight every time. हरदम झगड़े करैत रहे, वएह सब तऽ वाइफ छी। बिना सूचना के दुश्मन सूचना देत, कल देख लेंगे, लेकिन ओ वाइफ सब कल के इंतजार नहि करै छथिन। Just a time, a time to fight चालू कऽ दै छथिन आगे। तैं wife means knife that's cuts is life. जीवन के जे काटि दिया है वह वाइफ भेल। लेकिन धर्म पत्नी तो उद्धार करे वाली छथिन। धर्म पत्नी तो महाराज भवसागर से पार करे वाली छथिन। इस संसार में तो स्त्री सबके पुण्य से कते पति के उद्धार भऽ गेलै महाराज। मंदोदरी सनक पत्नी भेटलखिन, रावण के उद्धार केलखिन। तारामती सनक पत्नी, अहिल्या सनक पत्नी, कुंती सनक पत्नी, द्रौपदी सनक पत्नी। तैं भोरे भोर उठि के हिनकर नाम लेल जाइ छनि, अहल्या, कुंती, तारा, द्रौपदी, मंदोदरी तथा पंचकन्या संस्मरे नित्यम महापातक नाशनम। भोरे भोर उठि के तैं स्त्री के आदर करियौ, स्त्री के सम्मान करियौ, कियाकि यह संसार के निर्माण करै छै, हुनका नीक शिक्षा देबाक छै। भगवान गदगद भऽ गेलखिन। भगवान कहलखिन, एकटा बात कहू अहाँके, अहाँ लगमे आबै से पहिले हम अहाँके बियाहे ठीक करै लए गेल रही। भगवान विवाह ठीक कऽ केलखिन। कतऽ विवाह ठीक कऽ देलहुँ? तऽ मनुजी महाराज के जे पुत्री छथिन, सार्वभौम राजा सम्राट मनुजी महाराज, तिनकर पुत्री देवहूति से परसू अहाँके बियाह हैत। और अहाँके जे भावना है, ताहि दुआरे अहाँके घरमे पुत्र बनि कऽ हम जन्म लेब। भगवान कहै छथिन, जकर एहन नीक सोच छै, तऽ भगवान कहलखिन, हम अहाँके पुत्र बनि कऽ, कियाकि हिनकर लक्ष्य की छनि? समाजक कल्याण हो। नीक पत्नी तऽ नीक बच्चा, नीक बच्चा तऽ नीक समाज। ताहि दुआरे भगवान पुत्र बनि केलखिन हेँ। मनुजी महाराज के पुत्री देवहूति से विवाह भेलनि करदम जी के। बड्ड सेवा करै छथिन। राजा के बेटी छथिन, लेकिन सब गहना गुड़िया के उतारि के जोगनी बनि के महात्मा के सेवा करै छथिन। नित्यम पर्यचरत प्रीत्या भवानी भवम प्रभु। जेना पार्वती जी भोला बाबा के सेवा करै छथिन, तहिना देवहूति मैया सेवा करै छथि। आ महाराज, ओ जे सेवा करऽ लगलखिन तऽ 12 वर्ष बीत गेलै, लेकिन आँखि नहि खोललखिन महात्मा जी, आसन पर से उठलखिन नहि। बियाह के प्राते बैसलखिन, 12 वर्ष बीत गेलै। कहू तऽ, एहन बर के लोक छोड़त की पकड़त? आँय? एहन बर के लोक जायत लगमे? हिनका हमरा से मतलबे नहि छनि, हिनकर त्याग कऽ देबाक चाही। लेकिन देवहूति कोनो फर्क नहि, हुनकर सेवा मे लागल छै, सब सेवा करै छै। शुश्रूषया सौहृदेन वाचा मधुरया च भो। आ जखन आँखि खोलै छथिन, कोनो चीज के आवश्यकता तऽ पहिले लऽ कऽ तैयार रहै छथिन मधुर वाणी से। स्त्रीक नीक लक्षण की छै? तऽ प्रिया च भार्या प्रियवादिनी च। केवल मुहे कान से सुंदर नहीं है तो उनकर बोल सबसे पहले सुंदर हेबाक चाही, वचन प्रिय हेबाक चाही। जिनकर वाणी बढ़िया छनि, वह उत्तम स्त्री छथि। वाणी बड़ा सुंदर छनि महाराज। अब महाराज 12 वर्ष के बाद प्रसन्न भऽ गेलखिन करदम जी। धन्य छी हम जे अहाँ सनक पत्नी हमरा भेटलनि। आँखिसँ नोर भऽ लगलनि, पूरा शरीर मैल कुचैल भऽ गेलनि, केश जटा भऽ गेलनि देवहूतिके। जिनकर हजारो दास दासी हुनकर श्रृंगारे करै लए बैसल रहै छलनि हेँ, आइ देखियौ, अपनेसँ अंगना बहारै छथि, अंगना नीपै छथि, जारनि अनै छथि, भोजन बनबै छथि, स्वामीके लेल जल तैयार करै छथि, स्वामीके लेल अन्न तैयार, हुनकर आसन तैयार करै छथि, अर्घा पंचपात सब चीज तैयार करै छथि, फूल बेलपत्र दूब तुलसी व्यवस्था करै छथि, दतमनि आनि कऽ दै छथिन, सुतै छथिन तऽ चरण दबबै छथिन, हुनकर चरण लगमे सुति रहै छथि आ हुनका उठैसँ पहिले उठि जाइ छथि आ कोनो भी चीजके याचना नहि करै छथिन ओ। करदम जी कहलखिन, देवी, आइ हम गदगद छी, मांगू की ले? भूयाद गरीयसी गुण प्रसव सती नाम। आग की चाही से हमरा कहू। देवहूति मैया कहलखिन, यदि हमरा पर अहाँ प्रसन्न छी, एहि संसारमे स्त्रीके सबसँ पैघ मनोरथ रहै छै जे हम माँ बनी, जननी बनी, कियाकि तखने ओकर लक्ष्य ओकरा प्राप्त होइ छै। गुणः प्रसव, हम प्रसव, हम संतान उत्पन्न करऽ चाहै छी, लेकिन हमर शरीर स्वस्थ नहि है। करदम जी के मन गदगद भऽ गेलनि। करदम जी कहलखिन, एहि सरोवर में प्रवेश करू। एहि सरोवर के नाम छै बिंदु सरोवर। बिंदु सरोवर में प्रवेश करैत देरी महाराज महालक्ष्मी के समान सुंदर भऽ गेलखिन, कियाकि ओहि सरोवर के भीतर में सुंदर सुंदर देवी सब छलखिन, अप्सरा सब। हिनका सुन्दर श्रृंगार कऽ देलखिन, सुन्दर बना देलखिन और स्नान करैते देरी पवित्र भऽ गेलखिन। आ जाबे में बाहर एतैथ ताबे में हिनका लेल सुन्दर एकटा 1000 कोठली के एकटा भवन के तैयार कऽ देलखिन। कतेक रूम छै? 1000। और एहन ओ भवन छै जे उड़ै छै आकाश में, ओकर नाम छै कामक विमान। ओहिमे खेल के मैदान, सरोवर, झील, झरना, बाजार, बगीचा सब किछु छै महाराज। हजारों दास दासी, हजारों सुंदर वस्तु, भोग सामग्री। एहन सुंदर कामक विमान के जोग बल से प्रकट केलखिन करदम जी। और करदम जी महाराज हाथ पकड़ के घर में विराजमान केलखिन और 100 वर्ष तक पहले उनका घुमेलखिन, चलू घुमे ले। 100 वर्ष तक भ्रमण केलखिन, आइ स्वर्ग, आइ सूर्य लोक, आइ चंद्र लोक। और 100 वर्ष के बाद हुनका कोख से 9टा बेटी के जन्म भेलनि, देवहूति मैया कोख से। वएह में अनुसुईया छथिन, अरुंधति छथिन जिनकर ब्याह वशिष्ठ जी से भेलनि, शांति, हविर्भू, ख्याति, ई सब भेलखिन अहाँके 9टा बेटी। 9टा बेटी के पश्चात भगवान कपिल भगवान के अवतार भेलनि। बोली प्रेम से कपिल भगवान की जय। बड़ा सुंदर बधैया भेलै महाराज। समस्त देवता सब एलखिन, समस्त ब्रह्मादिक देवगण। तो ब्रह्मा जी एलखिन तऽ अपन बेटा सबके लऽ के एलखिन, सबक ब्याह करा देलखिन। 9टा बेटा इम्हर 9टा बेटी। ब्रह्मा जी के 9 गो पुत्र के ब्याह देवहूति के 9टा बेटी से भऽ गेलनि। करदम जी से अपन भगवान के प्रणाम कऽ के सरकार हमरा लेल आदेश तो जाओ भजन करे ले जाओ। अब घर में रह गेलखिन देवहूति और भगवान कपिल। ब्रह्मा जी जाइत जाइत अपना पुतोह कान में कहलखिन एकटा बात कहू, ई साक्षात भगवान छियै, यहाँ के बेटा स्वयं परब्रह्म परमात्मा। लोके कपिल इत्याख्याम गंताम ते कीर्तिवर्धन आख्यास्यते। ई साक्षात भगवान छियै। जीवन में कोनो समस्या हुए तो हिनके शरणागत भ जाए। अब देवहूति मैया के पति तो चलि गेलखिन, जाबे पति के सेवा में रहलखिन ताबे हिनका में माया नहीं प्रवेश केलकनि, लेकिन जाके स्वामी गेलखिन तब तो घरक शासन के बागडोर ककरा हाथ में? देवहूति के हाथ में। ई घर ककर छियै? हमर छी। ई बगीचा ककर छियै? हमर छी। ई हजारों दास दासी ककर छियै? हमर छी। ई हजारों कोठली वाला है हमरे बर बना के गेल छथिन हमरा ले, ई हमर छी। ई हमर हमर कहैत कहैत माया घुसि गेलै। आ जखने माया घुसै छै तखने अशांत कऽ दै छै। आब जे बैसै छथि भजन करे के लेल, अंगना में जे देल छै गहूम के ढेरी लागल छै, से होइ छनि जे नौकर नहि तऽ लऽ के चलि जाय। तऽ बैसल तऽ छथि भगवती घर में, लेकिन होलकी मारि रहल छथिन अंगना दिस। छत पर में छै ई वस्तु, फलना ठाम छै ई वस्तु। आ ताबे में जोन आबि कऽ कहलकनि आम तोड़ा रहल है, गेलै पूजा बोरा ले तऽ चलत, छुटि गेलै। खेत में धान कटा रहल है, माया प्रवेश कऽ गेलै कि नहि? हम ई नहि कहै छी अहाँ नहि करू, लेकिन अहाँ ओतौ जाउ तऽ भजन करैत जाउ। आब एहि तरह महाराज ओ संपत्ति हिनका भगवान से दूर करऽ लगलनि। रातिमे नींद भेनाइ बंद भऽ गेलनि, मोन बेचैन भऽ गेलनि, ठीक से भजन नहि कयल होइ छनि। तखन ई कपिल भगवान के शरण में एलखिन हेँ। तम त्वागताहं शरणं शरण्यं तम त्वागताहं शरणं शरण्यं तम त्वागताहं शरणं शरण्यं तम त्वागताहं शरणं शरण्यं स्ववृत्य संसार तरो कुठारं स्ववृत्य संसार तरो कुठारं जिज्ञासयाहं प्रकृते पुरुषस्य जिज्ञासयाहं प्रकृते पुरुषस्य नमामि सद्धर्म पीताम्बरीष्टं नमामि सद्धर्म। भगवान लग मेलखिन, भगवान के प्रणाम केलखिन। भगवान कहलखिन माँ हम तो अहाँके बेटा छी, अब बेटा के लोग कतौ प्रणाम करे? कहलखिन हाँ बेटा छी, हमर भाग्य है, लेकिन अहाँ भगवान छी। के कहलक? अहाँके बाबा हमरा कह के गेल रहे ब्रह्मा जी जे देवहूति भगवान छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। बड नींद लगै छनि दादी माँ के, की बात छियै? आइ रातिमे लगैए नींद नहि भेल हेतनि। की परातियो तरातियोमे उठै छी भोरके? कए बजे? 3 बजे उठि जाइत हेतै। अहाँ कम कहै छी, बुझै छियै ने, पराती वाली सबके नींद नहि होइत रहै छै। ओ 3 बजे से समटैत हेतै सबके, उठ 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 उठ, बराती के बेर बेर भऽ गेलै। आ कथा काल में एते तऽ सुतिए रहते। निंदिया से मातल दुल्हा झुक झुक जाए। प्रेम से कहियो राधे राधे। दोसर के नहीं सुता देबै तऽ अपनो नींद नहीं आयत। आँय? प्रेम से कहियो, मारि नहीं करू, राधे बोले प्रेम से। वृंदा देखियो मारि भऽ गेलै। एक तरह कसते प्रसन्न होता। प्रेम से कहियो राधे राधे। आग जगबे द्वारे हंसबे द्वारे कहलो, अब एकरा मोन पर नहीं लेबे। बोलिए प्रेम से राधे राधे। भगवान के शरण मिलखिन जे हमर कल्याण केना है? तो हमर मन हमर बुद्धि संसार दिस भागि रहल है, जे मन के भगवान में लगेबाक चाही। भगवान कहलखिन तऽ मन के भगवान में लगबे वाला साधन होइ छै ने। भोग कऽ रहल छी संसारक वस्तु के, तऽ मन केना भगवान में जेतै से हमरा कहू। अपने से ने मोन के दै छी हम। ई मोन छियै रेडियो के रेडियो स्टेशन। वॉल्यूम वॉल्यूम घुमाइए, बंगाली पकड़ लिया। फेर घुमा दियौ स्टेशन, नेपाली पकड़ लेलक। फेर घुमा दियौ महाराज, गुजराती पकड़ लेलक। फेर घुमा दियौ तऽ मैथिलीएमे बाजऽ लगै छै ई। ठीक तहिना ई मन कहाँ जतऽ लऽ के जेबै ने, ओ कनेक्शन चिपकि जाइ छै एकरा संगे। मंदिर लऽ जइयौ, मंदिर वाला गुण धर्म पकड़ि लेतै एकरा मनमे, आ चौक पर लऽ जइयौ तऽ चौक वाला। कतबो नीक चाय बना दो घरमे, जाबे चौक पर का चाय नहि पीते, आदत लागि गेल छै, ताबे मोन नहि लगै छै। अहाँ घुमैएके एकटा कऽ लिअ आदत, डेली 5 अंगना जाउ, अहाँके नींद नहि हैत अगिला दिन यदि नहि जेबै तऽ। और यदि बैस कऽ अहाँ भजन करैके अभ्यास कऽ लेब तऽ अहाँके कतहु घेनाइ नहि नीक लागत। एहि मनके जेना बना कऽ रखबै तहिना मन चलतै, कियाकि मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो। मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो, गुणेषु सक्तम बंधाय रतम वा पुंसि मुक्तये। मोने से व्यक्ति के उद्धार, मोने से व्यक्ति के पतन होइ छै। ताहि दुआरे देलखिन है जे शरीर के पवित्र करी नहि करी, मन के पवित्र करू। शरीर तऽ शरीर छी महाराज जी, सहायक है अहाँके। ई शरीर की छियै? नाव छियै, एहिमे बैस कऽ अहाँके पार करबाक, ई सहायक है। एकरा तऽ कतबो मेकअप करबै या कतबो पवित्र करबै तऽ एहिमे बाथरूम आ टॉयलेट ई दुनू टा संगे लऽ कऽ चलि रहल छी। लेट्रिन टॉयलेट लइए कऽ घुमि रहल छी हम। मल और मूत्र, लोक कहै छै पहिलका समयमे लोक कहै अटैच बाथरूम नहि बनायब घरमे। लोक बाथरूम नहि बनऽ दै छलै, मारि भऽ जाइ छलै। बूढ़ पुरानी देखियौ, कहिते बाथरूम बनायब तऽ मारि भऽ जाय, हमर घर अपवित्र भऽ जायत, अंगना खराब भऽ जायत। आब की करबै? शरीरमे तऽ पहिलेसँ है, एकरा कतबो साफ करबै, आँखिक काँची निकलतै, अपवित्र भऽ गेलहुँ। खाँसी भेल, हाफी भेल, शरीर अपवित्र भऽ गेल। ओतबी नहि, पसीना निकलल, शरीर अपवित्र भऽ गेल। ई शरीर 24 घंटा अपवित्रे रहै छै, तऽ आत्मा, आत्मा के विषय में अहाँके सोचे के काज नहीं। अजो नित्य शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्य माने शरीरे, नयनम छिंदन्ति शस्त्राणि नयनम दहति पावक न चैनम क्लेदयन्त्यापुन शोषयति मारुतः। गीता में कहै छथिन आत्मा अजर अमर छै, नहि कि ओकरा जरा सकैए, नहि कि ओकरा भिजा सकैए, नहि कि ओकरा सुखा सकैए, नहि ओकरा केओ काटि सकैए। अजर अमर छै आत्मा। एहि दूटा चीजसँ निश्चिन्त भऽ जाउ। शरीरके मेंटेन लेकिन कऽ के राखू, कियाकि शरीर रहत तखने भीतर आत्मा रहतै। शरीर स्वस्थ रहत, पवित्र रहत, तखने मन पवित्र रहत। आब चलू, मन के विशेष पूर्वक ध्यान देबाक छै। यदि कोनो काज करबाक छै तऽ मन के लेल। बाबाजी बनाउ तऽ मन के बनाउ, धर्मात्मा बनाउ तऽ मन के बनाउ। मंदिर लऽ के जेबाक मन के लऽ के चलू, तीर्थ लऽ जेबाक मन के लऽ के चलू। ई नहि जे ओतौ रहि के कान मे देने हुलो, कनि हमर पोती के दियौ तऽ कनि गप करबै। हम कतऽ छी? सिमरिया से बजै छी। छै सिमरिया मे, मोन छै गाम पर। छै तीर्थराज प्रयाग मे, मोन छै गाम पर। जाके किछु नहि भेल। गामे पर रहू आ मोन राखू मंदिर पर मे। करते कर्म करो विधि नाना, मन राखो जहां कृपा निधाना। अहाँ जतऽ कतौ छी लेकिन मन भगवान में लगा के राखू तऽ मन केना, तऽ जखन स्मरण करबै तखन मोन ओतऽ पहुँचतै। अयोध्या के याद करबै तखन अयोध्या मन पहुँचतै, वृंदावन के याद करबै तऽ वृंदावन पहुँचतै, आ भूतक चर्चा करबै तऽ भूत लगमे चलि जायत मोन। जाहि चीज के चर्चा करबै मोन ओतहि पहुँच जाइ छै। ताहि दुआरे माँ अहाँ हमर भजन करू, हमर भक्ति करू, इएहसँ जीवके कल्याण हेतै। और एहि भक्तिके प्राप्त करैके लेल अहाँके संत के संग करऽ पड़त, भगत के संग करऽ पड़त। कियाकि भगवान भक्ति अपने नहि दै छथिन, संत और गुरु भक्त के माध्यम से दै छथिन। भगवान अपने आबि कऽ अहाँके उपदेश नहि करतै। भगवान गुरु ईश्वर, भगवान गुरु रूप में अबै छथिन, संत रूप में अबै छथिन, भक्त रूप में अबै छथिन। तऽ देवहूति मैया कहलखिन भक्त के लक्षण कहू हमरा, भक्त का लक्षण क्या क्या है? कहलखिन तितिक्षवः कारुणिकाः सुहृदः सर्वदेहिनाम् अजात शत्रवः शांता साधवः साधुभूषणाः। जकरा में तितिक्षा होइ, तितिक्षा मने सहनशीलता, चाहे सुख में छी चाहे दुख में छी प्रसन्न रहू, भगवान अहाँके लेल जे उचित छै से दऽ रहल छथि। ई माइंड में सेट कऽ लिअ जे हमरा लेल जे नीक हेतै से ठाकुर जी वएह करथिन, गलत गलत नहि करथिन कखनो, भगवान कखनो गलत नहि करै छथिन। तऽ सहनशीलता हेबाक चाही, कारुणिका, हृदय में दया करुणा प्रेम हेबाक चाही सबके प्रति, सब जीव में भगवान के रूप देखबाक चाही, सबसे प्रेम करबाक चाही, ककरो से दुश्मनी के भाव नहीं रखबाक चाही। अजात शत्रवः, एहन जे अजात शत्रु छै तो वह व्यक्ति भक्त छिया, वह महात्मा छिया जिनका सबसे प्रेम छनि। एकटा महात्मा जी बिच्छू के फेंक दै छलखिन, पानि में डूबैत रहै, काटि लेलकै, फेर खसलै पानि में, फेर ऊपर कऽ देलखिन, फेर काटि लेलकै। चेला कहलखिन गुरुजी छोड़ू ने, बिच्छू अहाँ बार बार काटैया तैयो अहाँ ओकरा बचबै छी। गुरुजी कहलखिन बच्चा ये मेरा धर्म है बचाना और इसका धर्म है काटना। साँपक धर्म छियै डसनाइ, ओ मालिको जे जेतै ओकरा मुँह लग किछु देतै तऽ ठस दऽ मारि दै छै, ओकर धर्म छी। धर्म छी कि नहि धर्म छी? कुकुर जे अपना बच्चा से प्रेम करते तऽ काटे के प्रेम करते, दांत लग के देखे देबै, दांत लग कान काटैत रहत, देह काटैत रहत। बिलाड़ि जे अपन बच्चा के अंगना से अंगना लऽ जेतै से दांते लग पकड़ के लऽ जेतै ने, कि कतौ से कहते इको गाड़ी लऽ, ई रिक्शा लऽ के जेबै बच्चा के। सबके अपन अपन धर्म होइ छै। तऽ मनुष्य के धर्म छियै परहित, परोपकाराय, परोपकारार्थमिदम शरीरम, परोपकाराय बहंती नद्य, परोपकाराय दुहंती गावह, परोपकाराय फलंती वृक्षा। परोपकार दै के करे के लेल फल में फल होइ छै, गाछ में गाय दूध दै छथिन, नदी जल दै छथिन, ई शरीर परोपकार के लेल भेटलै हन। तऽ परोपकार छी जे अपनो सुधरू आ दोसरो के नीक विचार दियौ, इएह धर्म छी मैया। और जे हमर अनन्य भाव से भक्ति करै छथि, हमर कथा सुनै छथि, कीर्तन करै छथि, वएह हमर भक्त छथि, हिनकर संग करू। एहि तरह महाराज उपदेश केलखिन तऽ देवहूति मैया के उद्धार भऽ गेलै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे कहै छथिन महात्मा सब, संतन के संग लाग रे, संतन के संग लाग रे, हो तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बने, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, आइए प्रेम से। तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी, मिट जाए जय हो, मिट जाए, जय हो, मिट जाए उड़ के दाग रे, हो तेरी अच्छी बनेगी। अरे आओ सब पाछू कुर्सी पर बैठा, धीरे धीरे प्रेम से। तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। बन गई, प्रहलाद जी की बन गई। ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई। ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई। की बन गई, प्रहलाद जी की बन गई। होय तेरो बड़ो भाग रे, होय तेरो बड़ो भाग रे, तेरी अच्छी बने। होय तेरो बड़ भाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, ओ तेरी अच्छी बनेगी। संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। राधे। प्रेम से हाथ ऊपर करो। मोह निशा में बहुत दिन सोए, मोह निशा में बहुत दिन सोए, बहुत दिन सोए, बहुत दिन सोए, बहुत दिन सोए, बहुत दिन सोए। मोह निशा में बहुत दिन सोए, मोह निशा में बहुत दिन सोए। जाग सके तो जाग रे, जाग सके तो जाग रे, तेरी अच्छी बनेगी। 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 संतन के संग लाग रे, ओ तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। अंतिम बात कबीर बाबा बड़ा सुंदर कहै छथिन। भाव तो अहाँ बुझिए रहल छी, संत के संग करू तो जीवन में नीक है। कहत कबीर राम सुमिरण में, कहत कबीर राम सुमिरन में, कहत कबीर राम सुमिरण में, कहत कबीर राम सुमिरन में। पाग सके तो पाग रे, लाग सके तो लाग रे। यानी प्रेम से हाथ ऊपर करियो देखो। यदि आंख बुझा रहा है सत्संग से फायदा छे तो हाथ ऊपर करियो। तेरी अच्छी बनेगी संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। ओ तेरी अच्छी बनेगी, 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 तेरी अच्छी बनेगी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। राधे। एहि तरह देवहूति मैया को उद्धार क कपिल भगवान गंगा सागर गलथि। एमहर दोसर बेटी मनुजी महाराज के आकुति तिनकर विवाह रुचि प्रजापति से भेलनि, जाहिमे यज्ञ और दक्षिणा के जन्म भेलनि। तैं यज्ञ और दक्षिणा ई दू बिना संसार संभव नहीं छै। यज्ञ में दक्षिणा का अवश्य और दक्षिणा बिना यज्ञ के नहीं। यज्ञ स्वयं नारायण छियत और दक्षिणा स्वयं लक्ष्मी महारानी छियत। इमर महाराज ब्रह्मा जी के आदेश के अनुसार अत्रि अनुसुईया तपस्या कलथि तो भगवान हिनका घर में जन्म लेलखिन। ब्रह्मा जी के अंश से चंद्रमा, भगवान के अंश से दत्तात्रेय और महादेव के अंश दुर्वासा नाम के 3टा बेटा हिनका भेलनि। तेसर बेटी के नाम छियनि मनुजी महाराज के तेसर बेटी के नाम प्रसूति, जिनकर विवाह दक्षम प्रजापति से भेलनि, जाहिमे 16टा सुंदर सुंदर बेटी के जन्म दिलखिन हैं। 13टा बेटी एहिमे से धर्मराज के संग विवाह करा दिलखिन, एकटा अग्नि के, एकटा पितर के। तैं अग्नि अग्नय स्वाहा, स्वाहा नाम के बेटी के विवाह अग्नि देवता से, और स्वधा नाम के बेटी के विवाह पितर से, तैं पितृभ्य स्वधा। पितर कर्म जे करै छै ओहिमे स्वधा कयल जाइ छै, तस्मै स्वधा तस्य स्वधा। और अग्नि लग में यदि आहुति पहुंचेबाक है तो स्वाहा, तो स्वाहाकार केना करबाक चाही? हाथ में जखन हविष्य लेबाक चाही, साकल्य लेबाक चाही, ओते स्वाहा स्वाहा स्वा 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 एना नहि छै, हवन नष्ट भऽ जाइ छै। तखन ओ कयल कर्म नष्ट भऽ गेल, द्रव्य नष्ट भऽ गेल। हाथ में लेलहुँ स्वाहा मंत्र भऽ गेलै, मंत्र के उपरांत इने मंत्र पढ़िए रहल छथि पंडीजी, स्वाहा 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 स्वाहा, एना के नहि छै। हाथ में द्रव्य लेलहुँ स्वाहा स्वाहा, एहि तरहे पहुँचै छै महाराज, ई नियम छै। तऽ हिनकर विवाह भेलनि, 16 बेटी के विवाह, सती के विवाह महादेव से भेलनि। एहिमे धर्म के घर में नर नारायण के जन्म भेलनि। बोले ब्रह्म श्री नर नारायण भगवान की जय हो। या नर अर्जुन भेला और नारायण कृष्ण भेलै। इमर 16 बेटी के नाम सती छियनि, तिनका संतान नहीं भेलै, कियाकि दक्ष प्रजापति के जखने अध्यक्ष बनायल गेलनि, पावर अविद्री सबसे पहले दुश्मनी महादेवे से भऽ गेलै। प्रयाग में गंगा जमुना के तट पर में सभा लागल रहे, समस्त देवता उपस्थित रहे, महादेवो रहे, दक्ष प्रजापति सबसे अंत में एलखिन, महादेव सबसे पहले अबै छथिन। आगू में आबि के जे केओ बैसल छै और पाछू में जे केओ एलै, अहाँके तऽ पता चलतै के एलै जे आगू में बैसल छै। प्रेम से कहियो राधे राधे, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की। उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहा जो सोबत है। तो बड़ा प्रेम भाव से महाराज से दक्ष प्रजापति एलखिन, तो महादेव अपन आंखि बंद कने भजन में लागल रहे। सोचलथि समय किया बर्बाद करू, अकृत काल क्षेप, प्रेम से अपन सीताराम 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 अपन जप करैत रहे। दक्ष प्रजापति के महाराज क्रोध चरम सीमा पर में, ई हमर जमाय छियै तऽ हमरा प्रणाम नहि केलथि, सब प्रणाम केलक हमरा देख के हमर इज्जत नष्ट भऽ गेल। क्रोध में आबि कऽ श्राप दऽ देलखिन महादेव के। जेहने लक्षण जेहने समाज में रहता तेहने ने लक्षण रहतनि। भूत प्रेत के संगे रहै छथि, भस्म धारण करै छथि, हड्डी के माला पहिरै छथि। श्राप दै छियनि, एजका बाद जगत में कतौ हिनका आदर सम्मान और हिनकर पूजा नहीं हुए। महादेव के कोनो फर्क नहीं पड़लै, दुनिया तो जतेक छोड़ दिया ओतेक प्रेम से भजन करबै, हमरा कोन मतलब है जवाब कतौ, कैलाश में बैस के खूब भजन करब। महादेव कनियो खराब नहीं लगलै, लेकिन नंदी जे छथिन बसहा, स्वामी के अपमान देख के नहीं रहल गेलनि, श्राप दऽ देलखिन, हम श्राप दै छी हे प्रजापति दक्ष, ब्राह्मणगण सब सर्वभक्षा द्विजावृत्ति धृत विद्या तपोव्रता। ब्राह्मण समुदाय संपूर्ण समुदाय के श्राप दऽ देलखिन नंदी बाबा, सर्वभक्षा सब किछु खा लेतै तऽ ओकर कोनो ठीक नहि छै। अखने कनी दिन पहिलुका बात कहै छी, हमरा हम अबैत रही जखन जाइत रही शायद कछबी में जाइत रही कथा के लेल, तो जे दिन गाम पर एलहुँ आ ओतऽसँ विदा हेबाक रहै, तो लैब में देखलियै जे कोनो एकटा व्यक्तिके हमरा गाममे मारि के जे छै से एन एच कातमे एकटा पोखरि छनि, बिसहर पोखरि, जतऽ हमसब पढ़ै लए जाइ छलहुँ। हमर नानी टोल सो वएह टोल, माँ हमर वएह टोलके छथिन, तऽ बिसहरे पोखरि पर हमसब पढ़ै लए जाइ। ओहि पोखरिमे अपन ओकरा फेंक देलकै अहाँके, ओ गर्दनमे डोरी तोरी बान्हि कऽ अपन बहुत पहिले ओकरा फेंक देलकै। 2-3 दिनसँ ओ अपन ओ पानिमे रहै, धीरे धीरे जहन अलग लै तखन ओकरा निकालल गेलै। हल्ला भेलै, चारू पुलिस तुलिस एलै अहाँके, आब जे भेलै ओहिके बाद हम सूचना नहि कहि सकै छी, लेकिन ओकरा निकालल गेलै तऽ ओकर पूरा देह अंग कतेक अंगके माछ सब खा लेने रहै, मुँह खा लेने रहै, तऽ मुँह स्पष्ट नहि रहै ओकर मुँह की रहै से। हाँ, जेबी में मोबाइल जरूर रहे 1 लाख के, मोबाइल आईफोन रखने रहे, ओ जेबिये में जींस में रहे, लेकिन अंग अंग के आब कहू जे ओहि ओहि पोखरि के माछे खेलकै ओकरा। तैं पद्म पुराण में कहै छथिन, सर्व मत्स्यमयी मांस, सर्व मांसमयी मत्स्य। दुनिया के समस्त मांस माछ खाइ छै, कोनो एहन मांस नहि हेतै जे ओ नहि खाइ छै। गाय फेंक देबै, गायो खा लेतै। महींस फेंक देबै, महींस खा लेतै। मनुख फेंक देबै, मनुख खा लेतै। बिष्ठा पैखाना फेंक देबै, ओहो खा लेतै। ओ कफ थूक फेंक देबै, ओहो खा लेतै। ओ कियाकि भगवान माछ के जे बनेने छथिन से पानि के साफ करे दुआरे प्यूरिफायर छियै ओ, आर ओ छियै, केंट मशीन छियै ओ। पानि के पवित्र करे के लेल माछ पानि में रह के पानि के साफ करे छियै। ओ गंदगी खा लेलक, पानि के निर्मल बना देलक। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तऽ श्राप देलखिन, सर्व भक्षा, सब किछु खा लेतै ब्राह्मण सब, भीख मंगता घरे घरे, दरिद्र भऽ जेतै। श्राप दऽ देलखिन महाराज। इमर ई सुनि के भृगु जी महाराज, ब्राह्मण के मुखिया, उनको क्रोध एलनि। कहलखिन, जा, तू ब्राह्मण के श्राप देलक, हमहूँ श्राप दै छियै, भोला बाबा के जतेक चेला सब पाखंडी भऽ जाय, झूठे के जटा जूट धारण करे, त्रिपुंड धारण करे, माला लटकेने रहे। मने एक दोसर के श्राप देबऽ लगलखिन। महादेव सोचले आब बेसी काल तऽ रुकब तऽ गड़बड़ा जायत। सबके लऽ कऽ विदा भऽ गेलखिन। दुनिया में हल्ला भऽ गेलै, आब के यज्ञ करत, के अनुष्ठान करत, के पूजा करत, जाहिमे महादेव के नहि बजेतनि? बिना महादेव पूजा के यज्ञ सफल नहि। अंत में दक्ष प्रजापति महादेव के अपमान करे दुआरे हरिद्वार में आबि कऽ यज्ञ ठानि देलखिन। जखन सती के सूचना भेटलनि जे सब बहिन के तऽ देलखिन हकार, हमरा नहि हकार देलथि, तऽ मन व्याकुल भऽ गेलनि। बहिन सबके देखलखिन विमान पर बैस कऽ जाइत, सती बिलोके व्योम विमाना। तखन हुनका महाराज बड़ा कष्ट भेलनि। अपन स्वामी महादेव साहब के प्रार्थना केलखिन, प्रजापतिस्ते ससुरस्य साम्प्रतम निर्यापितो यज्ञ महोत्सव किल वयम च तत्रा विश्राम वाम ते यद्यर्थितामि विविधा ब्रजंती। हे नाथ, हम अहाँके ससुर महाराज, यानी हमर पिताजी यज्ञ कऽ रहल छथि और हमरा जाय दिअ, हम जाय चाहै छी। भगवान कहलखिन, बढ़िया बात, नैहर के नहि जाय? माता, पिता, गुरु, भगवान और मित्र यदि नहियो बजावे तैयो जबाक चाही। लेकिन अहाँके पिताजी हमरा से दुश्मनी करै छथि, हमरा श्राप देने छथि। आ जे बेटी से प्रेम करते हो, जमाय के श्राप देते? जमाय के श्राप देने में बेटी के घर उजाड़ने। तैं हम कहब, अहाँ नहि जाउ, कियाकि अहूँके वएह स्थिति हैत। और अहाँ स्त्री छी, स्त्रीके बर्दाश्त नहि होइ छै, कियाकि कोमल हृदय होइ छै। अहाँ नहि जाउ। लेकिन सती नहि मानलखिन। सती महारानी जखन विदा भेलखिन तऽ भगवान बुझि गेलखिन। होई है सोई जो राम रची राखा, होई है सोई जो राम रची राखा, ओ करी तर्क बढ़ा वही साखा, ओ करी तर्क बढ़ा वही साखा, ओ करी तर्क बढ़ा वही साखा, ओ करी तर्क बढ़ा वही साखा। पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहुन सन्मान, दक्ष श्राप काहुन सन्मान। सादर भले ही मिली एक माता, सादर भले ही मिली एक माता, भगनी मिली बहुत मुस्काता, भगनी मिली बहुत मुस्का। बहिन से मजाक करऽ लगलखिन, हे देखियो, हमरा माँ एतेक सुंदर गहना देलखिन है, हमरा तऽ साड़ी पटा देने रहथिन ओते जे पहिरिए कभी। अहाँ अपना घर में जखन आगि लागि जाइ छै तऽ बाहरक लोग ओहिमे जल नहि दऽ कऽ हवा करऽ लगै छै, पंखा करऽ लगै। बहिन सबके, देखियौ देखियौ, साड़ी देखियौ हमर कतेक सुन्दर छै, हमर गहना देखियौ। सती महारानी को ओहिसँ कोनो मतलब नहि रहनि। ओ तऽ बाबाके भक्त रहथि, सब दिन जोगनी बनि कऽ रहलथि कैलाशमे। हुनका बलकल वस्त्र के अलावा दोसर कोनो वस्त्र नहि सोहेलनि। ओ कहलखिन, नहि नहि, हमरा एहिसँ नहि मतलब है। आ पिताके जखन गेलखिन प्रणाम करै लए तऽ पैर पाछू कऽ के बहुत फजैत केलखिन, पतिके अपमान केलखिन, भोला बाबा के निंदा केलखिन। केवल माँ के आँखि में नोर देखलखिन, एहिके अलावा ककरो आँखि में नोर नहीं रहे। ये सती बेटी आयल घर में, मैं टाक देखलखिन हृदय के भाव और ककरो। तो शिव अपमान न जाय सही, हृदय न होय प्रबोध। भोला बाबा के अपमान कतो पूजा नहीं, कतो यज्ञ में, कतो भाग नहीं। सती महारानी के बहुत कष्ट भेलनि और एहि सोचै छथि हमर दुर्भाग्य केहन है, एहि महामूर्ख पापी दक्ष प्रजापति के अंश से हमर जन्म है, हमर नाम सेहो दक्ष कुमारी है, दाक्षायणी है। हम जखन वापस जायब तऽ महादेव कहते आओ दक्ष कुमारी। जीवन पर्यंत एहि शिवद्रोही के हमरा नाम लेबऽ पड़त, सुनऽ पड़त, स्मरण करऽ पड़त। अपन पिता के बुझाबऽ लगलखिन, हे मूढ़ पिता, यद द्वक्षरम नाम गिरे ऋतम नृणाम सकृत प्रसंगात अघमा सुहंती यत। एहि दुनिया में जे भूल चूक बस, अज्ञान बस अथवा धोखो से जकरा मुंह से पवित्र कीर्तिम तम लंघ शासनम भवान हो द्वेष्टि शिवम शिवेतर। यदि धोखो से मुंह से निकलि जाइ छै शिव, मुंह से की निकलि जाइ छै आवाज, शिव नाम निकलि जाइ छै जकरा मुंह से, शिव नाम जो पुकारे, ब्रह्मानंद जी कहै छथिन सब पाप दोष टारे, ब्रह्मानंद ना बिसारे, भव सिंधु पार तारा, शंकर तेरी जटा से बहती है गंग धारा, काली घटा के अंदर जिमिदामिनी उजारा। शिव नाम जो उचारे, यदि धोखो से ककरो मुंह से शिव नाम निकलि जाइ छै तऽ ओकर जन्म जन्मांतर के पाप नष्ट भऽ जाइ छै। एहन महादेव से दुश्मनी करै छियै। जगदात्मा महेश पुरारी, जगत जनक सबके हितकारी। ओ सबक हित करे वाला छथि, आइ तक ककरो से दुश्मनी नहि केलथि, सबके कल्याण करै छथिन। शरण में आयल जीव के हृदय से लगायल। भस्मासुर कहलकनि जकरा कपार पर हाथ दिए जरि के भस्म भऽ जाय, एको बेर नहि सोचलखिन ओ जे कहीं हमरे देह पर नहि तऽ हाथ दऽ देत। एहन महादेव से अहाँ दुश्मनी करै छी। कस्तम चराचर गुरुम निर्वैरम शांत विग्रहम। लंका के निर्माण केलथि महादेव, पुलस्त ऋषि पंडिताई करे लेलखिन आ भोज खाय लेलखिन पोता रावण। महादेव कहलखिन बौआ अहाँ की लेब मांगू, बाबा हमरा ई लंका दऽ दिअ। एको राति ओहिमे सुतबो नहि केलथि महादेव, जे घडेरा करै छी तऽ कम से कम 24 घंटा सुति रहितो, ओहिमे तुरंत दऽ देलखिन रावण। एहन महादेव। धन धन भोलेनाथ दिगंबर, कौड़ी नहीं खजाने में, तीन लोग बस्ती में बसाए आप बसे वीराने। एहन स्वामी जगत के स्वामी से दुश्मनी कऽ रहल छी। एकर अर्थ छै पिताजी अहाँके विनाश के समय आबि गेल, कियाकि शिवद्रोही के कल्याण एहि जगत में नहीं छै। और ई कहि के अस कही जोग अगिन तन जारा, भयो सकल मख हाहाकारा। युगाग्नि प्रकट कऽ देलखिन और अग्निकुंड में प्रवेश कऽ के देह के त्याग कऽ देलखिन। लेकिन अंत में महादेव से प्रार्थना, हे हे बाबा, हे स्वामी, यदि मन कर्म वचन से अहाँके एकमात्र पति मान्य हुए तो पुनर्जन्म हुए हमर, हम प्रायश्चित करऽ चाहै छी। अहाँके बात काटि कऽ हम किया एलहुँ। सती मरत हरिसन बरमागा, जन्म जन्म शिवपद अनुरागा, तही कारण हिमगिरी गृह जाई, जन्मी पार्वती तन पाई। तही सती महारानी पार्वती के रूप में एलखिन और कठोर तप कऽ के बाबा के प्राप्त केलखिन। लेकिन जखन इमर भेलै कोलाहल यज्ञ में भागऽ लगले सब, अब ककर रक्षा के करत, भागू। देवर्षि नारद बा समाचार लऽ कऽ दौड़ गेलखिन महादेव लग। समाचार सब शंकर पाए, वीरभद्र करि कोप उठाए, जटा के तोड़ के धरती पर पटक देलखिन। भयंकर वीरभद्र भगवान प्रकट भेलखिन। हे महादेव, हे स्वामी, यदि अहाँ कही एहि धरती के खंड खंड कऽ दू, सूर्य चंद्रमा के अपना मुंह में ग्रास बना ली, समूचा ब्रह्मांड के ध्वस्त कऽ दी, आदेश करू अहाँ हमरा। महादेव कहलखिन ब्रह्मांड कने दक्ष प्रजापति के विध्वंस कने आबि जाओ। दक्षम से यज्ञम जही मत भट्टाना। भयंकर आक्रमण केलखिन महाराज, उजाड़ि देलखिन पूरा यज्ञशाला के, अंग भंग कऽ देलखिन समस्त देवता के, केस टीक सकैए वीरभद्र के सामने। दक्ष प्रजापति के मूड़ी मचोड़ के तोड़ देलखिन। मूसा देवता के एक मुक्का में बतीसी झाड़ि देलखिन। भग देवता के आंखि फोड़ि देलखिन। और भृगु जी महाराज जे गैर पढ़ने रहथिन तिनकर सौंसे दाढ़ी उखाड़ि लेलखिन। सकल सुरण विधिवत फल दीन्हा, यज्ञ विध्वंस जाय तिन कीन्हा। अब समस्त देवता सब जिनका जिनका ढंग से भेलनि इलाज, सब देवता सब घुसकुनिया कटैत नेंगराइत कुहरैत चिचियाइत ब्रह्मलोक, बाबा बाबा रक्षा करू। कहलखिन एहि बाबा लगमे कल्याण होयवला नहि छै, एहि चारि मुँह वाला बाबा लगमे नहि, पंचमुखी बाबा लगमे चलो। एकानन चतुरानन पंचानन राज, हंसासन गरुड़ासन वृषवाहन साजे, हर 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 महादेव। प्रेम से कहो हर हर महादेव, हर हर महादेव। सब गोटे जाके बाबा के मना रहल छै। बाबा तऽ बाबा क्षणे रुष्टा क्षणे तुष्टा रुष्टा तुष्टा क्षणे क्षणे, जाके जाके बपहर के तोड़ल के सबटा कनले देवता सब। देवता सब कानऽ लगलखिन। बाबा तुरंत प्रसन्न भऽ गेलखिन। आशुतोष तुम अब ढर दानी, आरती हरहु दीन जनु जानी। ब्रह्मा जी कहलखिन सबटा बच्चा छियै अहाँके, धिया पुता उदंड कतबो भऽ जाय एकर अर्थ ई नहि जे my बाप उदंड भऽ जाय। सरकार अहाँ रक्षा करियौ, ई सब अज्ञानी छै। कहलखिन हम तऽ की केलियै से हमरा कोनो मोन है। वर्णयेणानुचिन्तये नागम प्रजेश बाला नाम वर्णयेणानुचिन्तये, की भेलै एहिसँ पहिले घटना से नहि हम ओकरा सोचै छी नहि बाजै छी। कहलखिन अहाँ नहि सोचबै ताहिसँ प्यार ठीक भऽ जेतै, ताहिसँ आँखि जे फूटल छै से ठीक भऽ जेतै, दाढ़ी जे उखड़ि गेलनि टोटल भृगुजी महाराजके, और जावे दाढ़ी पर हाथ नहीं दै छथिन ताबे मंत्रे नहि मोन पड़ै छनि, अब कथी पर हाथ देथिन। तऽ भृगुजी महाराज के छागर जकाँ दाढ़ी देल गेलै, दक्ष प्रजापति छागर के मूड़ी देल गेलै, कियाकि मुंड जरि गेल रहे। भग देवता कहलखिन आब अहाँ अपन आँखि छोड़ि दियौ, अहाँ जाहि देवता के देह पर हाथ देबै ने ओकरे आँखि से अहाँ देख लेब। तऽ मित्रा वरुण के देह पर हाथ देने रहै छथिन, अपन हुनके आँखि से ओ देख लै छै। पूषा देवता कहलखिन हम भोजन केना करबै से कहू, यदि तिलकोर परोड़ दऽ देलकै जजमान तखन। कहलखिन आब तिलकोर परोड़ छोड़ि दियौ, जौ के पीस के कहबै हमरा घोरि के दिअ, सबसे बढ़िया जौ के सत्तू अहाँ पीब। आब तऽ महाराज दक्ष प्रजापति सो अभिमान नष्ट भऽ गेलै, भगवान के शरण में एलखिन, तते प्रेम से स्तुति केलखिन जे इति गलरवम राजन सर्वभूत मनोहरम। ओ गाल बजा के बम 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 ओ ओहिना बजलखिन। दक्ष प्रजापति को बजनाइ सुप्रसिद्ध भऽ गेलनि और महादेव के पूजा में जावे नहीं बजबे बम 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 ताबे पूजा पूर्ण नहीं हैत। बम बम महादेव वकार ई ब्रह्म के बीज मंत्र छथिन, वकार ब्रह्म के बीज छथिन, तैं वम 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 ई बीज मंत्र छथिन। हम भले आइ काल्हि ओकरा बम बम कहै छियै, लेकिन वास्तविक में ओकर उच्चारण हेतै वम वम वम, ई उच्चारण छै वम वम। आब चलू बम बम ठीके छै। तऽ बाबा के बम बम कऽ के लोग पुकार करै छथिन। महादेव प्रसन्न भऽ गेलखिन, सबके स्वस्थ केलखिन, भगवान के आगमन भेलनि। भगवान कहलखिन देखियौ जहिना हमर आदर करै छी तहिना सबके आदर करियौ, कियाकि महादेव हमर प्राण छियथि। शिवद्रोही मम भगत कहावा, सोनर सपने मोहि न पावा। जे महादेव से दुश्मनी राखै छथि, हमरा से प्रेम राखै छथि, तो हमर शत्रु छियै। तो अहम ब्रह्मा च सर्वश्च जगतः कारणम परम, हम त्रिदेव मिल के दुनिया चलाबै छी, तैं किनको अपमान नहि। अब अहाँके स्वामी छथि सीताराम जी, अहाँके इष्ट छियै तऽ ठीक छै, लेकिन अन्य देवता जे छथिन से हुनके अंग छथिन तऽ हुनका प्रणाम करबाक चाही। अब अहाँके स्वामी छथि राधे राधा कृष्ण जी, तऽ अहाँके इष्ट भऽ गेला और सब देवता हुनकर अंग भऽ गेलखिन। अहाँके इष्ट दुर्गा महारानी छथि तऽ सब समस्त देवता हुनकर अंग देवता भऽ गेलखिन। अहाँके स्वामी छथि गौरी शंकर बाबा तऽ हुनकर सब देवता अंग देवता भऽ गेलखिन। अहाँके स्वामी हनुमान जी छथि तऽ समस्त देवता हुनकर अंग देवता भऽ गेलखिन। ताहि दुआरे कबीरा खड़ा बाजार में मांगे सबकी खैर, ना ही किसी से दोस्ती ना ही किसी से बैर। ककरो से दुश्मनी नहीं करबाक चाही, सबसे प्रेम करबाक चाही। प्रेम करबे तखने भगवान प्रसन्न हेता। आजू कथा के विश्राम दै छियनि। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। और सब गोटे बाबा के नाम के स्मरण करैत आरती दिस प्रस्थान करी। आरती से पहले कनी आए बाबा के झांकी, बड़ा सुंदर दिव्य झांकी आबि रहल छनि, ओकरो दर्शन सब गोटे कऽ लेब। बोली प्रेम से राज। एक बार कनी भेंट कऽ लिअ हुनका जाके, और कनी एक बेर अहाँ सब ठाढ़ भऽ जइयौ तऽ सब गोटे कनी एक बेर ठाढ़ होइयौ आ कनी कनी पाछू भऽ जइयौ, आगू में कनी जगह बना दियौ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। शंकर तेरी जटा से बहती है गंग धारा, शंकर तेरी जटा से बहती है गंग धारा, शंकर तेरी जटा से बहती है गंग धारा, शंकर तेरी जटा से बहती है गंग धारा। सब गोटे बैस जाओ, बैस जाओ, जगह भऽ गेलै, आब आगू में बैस जाओ। काली घटा के अंदर जिमि दामिनी उजाला, काली घटा के अंदर जिमि दामिनी उजाला, गले मुंड माल राजे शशि भाल में विराजे, गले मुंड माल राजे शशि विराजे, गले मुंड माल राजे शशि भाल पे विराजे, गले मुंड माल राजे शशि भाल पे विराजे, डमरू निनाद बाजे, डमरू निनाद बाजे, कर में त्रिशूल धारा, शंकर तेरी जटा से बहती है गंग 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 धारा, काली घटा के अंदर जिमि दामिनी उजारा, काली घटा के अंदर जिमि दामिनी उजारा। बोली प्रेम से गौरी शंकर भगवान की, आज के आनंद की। प्रेम से कहो राधे राधे, राधे राधे। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय, जय जय श्री राधे श्याम नाम।